नमस्कार, टुडे समाचार में अपने सब गोटे के स्वागत है। हम सपना समाचार शुरू करी। जनकपुर आबि रहल बस दुर्घटना भेल मुख्य प्रशंसा। पोखरा से जनकपुर दिस आबि रहल यात्रु वाहक बस रौतहट में दुर्घटना भेल अछि। आइ भिनसर पूर्व पश्चिम लोकमार्ग के चंद्रपुर नगरपालिका 2 लचका नजदीक ग 1 ख 5807 नंबर के बस बाट काटि रहल नरिया के बचाव प्रयास केने समय दुर्घटना भेल प्रहरी जानकारी देने अछि। रौतहट प्रहरी के प्रवक्ता डीएसपी दीपक राय के अनुसार बस में 20 गोटे यात्रु सवार रहल छल, जाहिमे 12 गोटे यात्रु घायल भेल छनि। बस के चालक दोलखा सैलुङ गाउँपालिका 8 निवासी पदम बहादुर बस्नेत आ सह चालक 12 के करैयामाई गाउँपालिका 7 रहनिहार सूरज पौडेल के प्रहरी चौकी पौराही नियंत्रण में राखि थप अनुसंधान क रहल अछि। एम्हर घायल भेल सबमे तनहु शुक्ला नगरपालिका 5 के 46 वर्षक फिरोज नवाफ, हिनकर कन्या 43 वर्षक रूबी खातून रह छनि। संगे कास्की वडा नम्बर 5 रहनिहार 19 वर्षक रोशनी रोका, जिला धनुषा जनकपुर वडा नम्बर 4 रहनिहार रूपेश ठाकुर के कन्या 27 वर्षक राखी शर्मा, जनकनन्दनी गाउँपालिका वडा नम्बर 1 रहनिहार 49 वर्षक मोहम्मद अली खान, अहिना भरतपुर 2 रहनिहार 22 वर्षक विश्वदीप सेराई, जिला महोत्तरी लोहारपट्टी नगरपालिका वडा नम्बर 5 रहनिहार 18 वर्षक त्रिदेव झा, जिला स्याङ्जा पुतली बजार वडा नम्बर 3 रहनिहार 18 वर्षक प्रतीक्षा काफले, चितवन भरतपुर 11 रहनिहार 27 वर्षक ईश्वर खनाल, संगे जिला धनुषा क्षीरेश्वरनाथ नगरपालिका 5 रहनिहार 28 वर्षक भरत कुमार राम, महोत्तरी लोहारपट्टी नगरपालिका 5 रहनिहार श्याम नारायण झा, जिला रौतहट गठिमाई नगरपालिका वडा नम्बर 4 रहनिहार 21 वर्षक ध्रुव यादव रहल अछि। जिला प्रहरी कार्यालय रौतहट के अनुसार घायल मध्ये 1 गोटे के अवस्था गंभीर, 3 गोटे के मध्यम आ बाकी 8 गोटे के सामान्य देखल गेल अछि। हिनकर सबके विभिन्न अस्पताल में इलाज भ रहल प्रहरी जानकारी देने अछि। रौतहट के चंद्रपुर 4 स्थित पूर्व पश्चिम राजमार्ग के पश्चिम दिश के लचका में मंगल दिन मोटरसाइकिल दुर्घटना में 1 गोटे के मृत्यु भेल अछि। लचका नजिक सर्लाही से निजगढ़ दिश जा रहल प्रदेश 2 0 2 0 0 4 पर 7049 नंबर के मोटरसाइकिल बाट से नीचा खसि कऽ दुर्घटना भेल में चालक सर्लाही के परसा गाउँपालिका 6 रहनिहार 27 वर्षक साजिद अंसारी के मृत्यु भेल इलाका प्रहरी कार्यालय चंद्रनिगाहपुर जानकारी देने अछि। दुर्घटना में पड़ि कऽ घायल अंसारी के इलाज के लेल चंद्रनिगाहपुर स्थित अस्पताल लऽ गेल गेल में चिकित्सक मृत्यु घोषणा केने छल। प्रहरी के अनुसार अंसारी चलेने मोटरसाइकिल अनियंत्रित भऽ कऽ राजमार्ग से नीचा खसल छल। घटना लगिते ट्राफिक प्रहरी टोली घटनास्थल में पहुँचल छल तऽ घटना संबंध में अखन थप अनुसंधान समेत भऽ रहल प्रहरी जानकारी देने अछि। वीरगंज महानगरपालिका एके साथ 10,000 से अधिक किशोरी सबके आत्मरक्षा के लेल तालिम देबऽ लागल अछि। महानगर भीतर के कक्षा 6 से लऽ कऽ 12 धरि के छात्रा सबके तालिम देबऽ लागल महानगरपालिका के प्रमुख राजेश मान सिंह जानकारी देलनि। बुध दिन भिनसर 10 बजे से शुरू होबऽ लागल प्रशिक्षण कार्यक्रम में वीरगंज के सामुदायिक आ निजी विद्यालय कैंपस क 10,000 से बेसी छात्रा सबके सहभागिता रह हिनकर कहब रहल अछि। एके साथ 10,000 से बेसी किशोरी सबके आत्मरक्षा के तालिम दऽ कऽ वर्ल्ड रिकॉर्ड सहित गिनीज बुक में अधिक किशोरी के एक साथ तालिम दऽ कऽ महानगर के नाम लिखाबऽ तैयारी समेत भऽ रहल हिनकर कहब छल। एहि तालिम के सफल बनाबऽ समेत तालिम सफल रूप में संपन्न भेल तऽ वीरगंज के नाम अंतर्राष्ट्रीय रूप में चर्चित भेला से आम नगरवासी के समेत कार्यक्रम के सफल बना देबऽ ओ आग्रह केलनि। वीरगंज महानगरपालिका के आयोजना तथा नेपाल भारत सहयोग मंच के समन्वय में भारत के ख्याति प्राप्त मार्शल आर्ट प्रशिक्षक डॉक्टर चित्ता जैनेश सेठी के बजा कऽ सहभागी सबके प्रशिक्षण देबऽ लागल महानगर के उप प्रमुख इम्तियाज आलम जानकारी देलनि। आदर्श नगर रंगशाला में होबऽ लागल प्रशिक्षण के संपूर्ण तैयारी भऽ चुकल आ छात्रा सबके आन लऽ जाय के समेत व्यवस्था सहित सुरक्षा के व्यवस्था मिलायल गेल महानगरपालिका के निमित्त प्रमुख प्रशासकीय अधिकृत अरविंद्र लाल कर्ण जानकारी देलनि। भारत से आयल प्रशिक्षक सेठी अभिनेता, निर्देशक, निर्माता, मार्शल आर्टिस्ट आ फिटनेस प्रशिक्षक समेत रहल छनि। ओ अमिताभ बच्चन, सलमान खान, अजय देवगन, गोविंदा, फरहान अख्तर, ऋतिक रोशन, रेखा करिश्मा कपूर, रवीना टंडन, माधुरी दीक्षित, रोजन मूर, जैकलिन संगे अधिक बॉलीवुड आ हॉलीवुड स्टार सबके आत्मरक्षा संबंधी प्रशिक्षण देने अछि। प्रधानमन्त्री देवी प्रकोप उद्धार कोषमे सत्तारूढ़ नेपाली कांग्रेस जम्मा कयने 50 लाख रुपैयाँ गायब भेल अछि। प्रधानमन्त्री कार्यालय कार्तिक 26 गते धरि सहयोग केने दाता सबके सूची सार्वजनिक केने, जाहिमे नेपाली कांग्रेस के नाम आ सहयोग कयल गेल रकम उल्लेख नहि रहल अछि। कांग्रेस बाढ़ि भूस्खलन पीड़ित सबके राहत तथा पुनः स्थापना के लेल कहि कऽ गत असोज 20 गते देवी प्रकोप उद्धार कोषमे प्रधानमन्त्री मार्फत 50 लाख रुपैयाँ जम्मा केने छल। उक्त रकम अखन गायब भेल अछि। एहि सम्बन्धमे जिज्ञासा रखने समय कांग्रेस के मुख्य सचिव कृष्ण प्रसाद पौडेल अपने सब द चुकल रकम प्रधानमन्त्री कार्यालयमे जाकऽ बुझ आग्रह केलनि। ओ कहलनि, अपने सब बाढ़ि भूस्खलन पीड़ित सबके लेल कहि कऽ देलहुँ, एहिके बाद थप की भेल अछि ओम्हर प्रधानमन्त्री कार्यालयमे जाकऽ जानकारी लेबल जाय। एहिके बाद एहि सम्बन्धमे प्रधानमन्त्री कार्यालय संग बेर बेर बुझ प्रयास केलो पर आधिकारिक सब सम्पर्कमे आबऽ नहि चाहले छनि। देवी प्रकोप उद्धार कोषमे अखन धरि 86 ठा दाता तथा विवरण नहि खुलल अन्य क कुल 1 अर्ब 89 करोड़ 34 लाख 81 हजार 467 रुपैयाँ जम्मा भेल अछि। साल्ट ट्रेनिंग कॉर्पोरेशन लिमिटेड शाखा कार्यालय धनुषा गत आर्थिक वर्ष 81 80 81 में 18 करोड़ 62 लाख 21 हजार मूल्य बराबर के आयोडीन युक्त नुन बिक्री केने अछि। धनुषा, महोत्तरी तथा सिन्धुली कार्यक्षेत्र रहल ई कार्यालय उक्त 3टा जिलामे अपन 25टा डीलर मार्फत आयोडीन युक्त नुन बिक्री केने। कार्यालय के अनुसार चालू आर्थिक वर्ष के 3 महीना अर्थात साउन, भादो आ असोज में 5 करोड़ 23 लाख मूल्य बराबर के नुन बिक्री केने जानकारी करौने अछि। एहि अवधि में 45,370 बोरा नुन बिक्री कयल गेल अछि। कार्यालय दसैँ, दियाबाती तथा छठि पाबनि के लक्षित क सहूलियत दर के सुपथ मूल्य दोकान समेत सञ्चालन करैत नुन बिक्री केने जानकारी करौने। गत असोज 7 गते से कार्तिक 29 गते धरि सञ्चालन भेल ई सहूलियत दोकान सबसँ अखन धरि 5,600 पैकेट नुन बिक्री करैत 2,61,000 कार्यालय के आमदनी भेल प्रमुख शुभ नारायण शाह जानकारी देलनि। सहूलियत दर के दोकान से 24 प्रति पैकेट तथा डीलर मार्फत 26 प्रति पैकेट रुपया नुन बिक्री भ रहल बतायल गेल अछि। अहिना ई कार्यालय रासायनिक मॉल के कारोबार समेत करैत आयल प्रमुख शाह जानकारी देलनि। पर्सा प्रहरी बड़का परिणामे भन्सार छल्ले के सामान बरामद केलक अछि। करीब 86 लाख मूल्य बराबर के भन्सार छल्ले के सामान बरामद कयल गेल प्रहरी द्वारा जानकारी देल गेल अछि। विशेष सूचना के आधार में कयल गेल जांच के क्रम में प्रहरी लोड रहल ट्रक सहित भन्सार छल्ले के सामान नियंत्रण में लेने प्रहरी प्रवक्ता दीपक भारती जानकारी देलनि। हिनकर अनुसार प्रहरी वीरगंज महानगरपालिका 8 स्थित घंटाघर चौक से ट्रक के नियंत्रण में लेने अछि। ना 6 ख 551 नंबर के ट्रक में भन्सार छल्ली के सामान सब बरामद भेला से नियंत्रण में लेल गेल प्रहरी प्रवक्ता भारती जानकारी देलनि। कैलाली दिस जाय लागल उक्त ट्रक में बिल बीजक से अधिक खुदरा तथा दवाई सब लोड रहल पर्सा प्रहरी द्वारा जानकारी कराओल गेल अछि। जानमारा उद्योग में दोषी ठहर भ पकड़ायल गण्डकी प्रदेश सभा सांसद राजीव गुरुङ अर्थात दीपक मांगले के दिल्ली बजार कारागार चलान कयल गेल अछि। काठमाडौँ महानगरपालिका सँ पकड़ायल मांगले के प्रहरी के केंद्रीय अनुसंधान ब्यूरो काठमाडौँ जिला अदालत में पेश केने छल। एहिके बाद जानमारा उद्योग के मुद्दा में अदालत फैसला कार्यान्वयन के लेल हिनका दिल्ली बजार कारागार चलान केने अछि। 2061 वैशाख 31 गते काठमाडौँ में चक्रे मिलन कहल गेल मिलन गुरुङ के धरगर हथियार प्रहार क जानमार उद्योग के मुद्दा में मांगले के उच्च अदालत पाटन 5 वर्ष कैद सजाय तोकने छल। उक्त फैसला के यह कार्तिक 20 गते सर्वोच्च अदालत सेहो सदर ठहर केने बाद प्रहरी मांगले के नियंत्रण में लेने अछि। राष्ट्रीय गौरव के 456 मेगावाट क्षमता के अपर तमाकोसी हाइड्रो पावर से करोड़ों मूल्य बराबर के विभिन्न सर सामान सब चोरी भेल अछि। बीतल असोज 11 आ 12 गते भेल भीषण वर्षा के बाद आयल बाढ़ि भूस्खलन से क्षति देने संगे बाढ़ स्थल के कंट्रोल वर्लिंग आ सेटलिंग मशीन लगायत के संरचना सब मरम्मत के क्रम में निकालल गेल महत्वपूर्ण सामग्री सब चोरी भेल अपर तामाकोशी हाइड्रो पावर लिमिटेड कर्मचारी यूनियन द्वारा जानकारी देल गेल अछि। यूनियन ध्यान आकर्षण पत्र जारी करैत आयोजना से महत्वपूर्ण सामग्री सब शंकास्पद आ रहस्यमय ढंग से चोरी भेल जानकारी करबैत आवश्यक छानबीन करैत दोषी ऊपर कड़ा कार्यवाही कर अनुरोध समेत केने अछि। तीनू तह के सुरक्षा घेरा भीतर रहल अवस्था में विगत में सेहो आयोजना के करोड़ों रहल सामान सब क्रेन लगायत बहुमूल्य संपत्ति चोरी भेल सर्वविवादित रहल अछि। यद्यपि ऊपर तमाकोसी कंपनी के संपत्ति बेर बेर चोरी निकासी हेनाइ रहस्यमय आ शंकास्पद विषय भेला से अपर तमाकोसी के सार्वजनिक संपत्ति दोहन आ चोरी निकासी केने में संलग्न ऊपर आवश्यक छानबीन करैत दोषी ऊपर कड़ा से कड़ा कानूनी कार्यवाही के लेल ई यूनियन संबंधित पक्ष संग जोरदार मांग केने ध्यान आकर्षण पत्र में उल्लेख कयल गेल अछि। बांध स्थल के क्षतिग्रस्त कंट्रोल वर्लिंग आ सेटलिंग मशीन लगायत के संरचना सब मरम्मत के क्रम में निकालल गेल जीर्ण रहल विद्युतीय उपकरण तामा, लोहा, एल्युमिनियम आ अन्य धातुजन्य कबाड़ी सामग्री सब चोरी भेल यूनियन के अध्यक्ष शेष नारायण श्रेष्ठ जानकारी देलनि। चोरी भेल ई सामग्री सब करोड़ों मूल्य रहल अपर तामाकोशी हाइड्रो पावर लिमिटेड कंपनी के संपत्ति भेल हिनकर कहब छल। यूनियन के अध्यक्ष शेष नारायण श्रेष्ठ आ महासचिव राजकुमार श्रेष्ठ द्वारा संयुक्त रूप में हस्ताक्षर कयल गेल ध्यान आकर्षण पत्र में उल्लेख कयल गेल अछि। नेकपा एमाले के महासचिव शंकर पोखरेल राजनीतिक अस्तित्व के लेल बड़का दल बीच सहकार्य भेल जानकारी देलनि। मंगल दिन विराटनगर में संचारकर्मी सब संग बातचीत करैत महासचिव पोखरेल जनता के मैंडेट विपरीत छोट दल सब शासन करैत एला सब बड़का दल बीच राजनीतिक स्थायित्व के लेल सहकार्य भेल जानकारी देलनि। महासचिव पोखरेल मैजिक नंबर कहैत छोट दल के शासन कर प्रवृत्ति रोक निर्वाचन प्रणाली में सुधार कर ऊपर जोर देलनि। ओ संविधान संशोधन आ आर्थिक सुधार के मुख्य एजेंडा बना कऽ एमाले आ कांग्रेस सरकार बनेने हिनकर कहब अछि। निराशा छैन म भन्दिनँ, जनतामा बढ्दै गएको निराशालाई चिर्नु जरुरी छ भन्ने ठानेरै प्रमुख दलहरू मिल्नुको एउटा महत्त्वपूर्ण कारण पनि त्यो हो। निराशा चिर्नु भनेको के होइन भन्दाखेरि प्रमुख दलहरू सरकारमा जानु मात्रै होइन, के कारणले हामीले खोजेको चाहिँ डेलिभरी दिन सकेनौँ ती कारणहरू पहिचान गर्ने र त्यसलाई सुधार गर्ने कुरा पनि हो। त्यस अर्थमा प्रमुख दलहरू मिल्नुको उद्देश्य भनेको के हो त भन्दाखेरि राजनीतिक स्थायित्वको आधार खोज्ने कुरा हो। आज राजनीतिक अस्थिरता र अराजकताले जुन प्रकारले समाजले पीडा बिहोरिरहेको छ त्यसबाट समाजलाई मुक्त गर्नका लागि नै प्रमुख दलहरू मिल्ने भन्ने कुरालाई हामीले आवश्यक ठान्यौँ, त्यस आधारमा अगाडि बढ्यौँ। अब साना दलहरूले चाहिँ म्याजिक नम्बर पायो भन्ने अर्थमा शासन गर्ने जुन परिपाटी नेपालको लोकतन्त्रमा हामीले बेहोर्यौँ त्यो अन्त्य हुनुपर्दछ। शासन गर्ने भनेको जनताले पत्याएका दलहरूले हो, जसले जनताको जनादेश प्राप्त गर्दछ त्यसले शासन गर्ने स्थिति किन बनेन नेपालमा भन्दाखेरि चाहिँ धेरै दलहरूमा जनमत बाँडी, त्यस अर्थमा प्रमुख दलहरू चाहिँ कम्प्रोमाइज गर्न बाध्य भए। प्रमुख दलहरू कम्प्रोमाइज गर्न नसक्ने लोकतन्त्र खोज्यो हामीले, जसमा जनताको जनादेश सही ढङ्गले शासकीय नेतृत्वमा रूपान्तरित हुन सकोस्। त्यो चिजको अभाव त छ त, त्यही चिज अन्त्य गर्न खोज्यो। त्यसका लागि चाहिँ साना भन्ने कुरा भएन, सानाहरूले चाहिँ विकल्प दिन सक्दछन्, नीतिको नेतृत्व दिन सक्दछन् भने ठुलो भए भइहाल्यो नि त, ठुलो बन्ने कुरा त रोकिया त छैन। तर सानो भएर शासन गर्ने कुरा चाहिँ उचित होइन। लोकतन्त्रमा सानो हुने म्याजिक नम्बर ठुलो हवाला दिएर चाहिँ अरू दलमाथि शासन गर्न खोज्ने जे परिपाटी छ त्यो चाहिँ अन्त्य हुनुपर्छ। महासचिव पोखरेल 84 के निर्वाचन से पहिने ही संविधान संशोधन के कार्य सम्पन्न हैत जानकारी देलनि। संविधान संशोधन के लेल अन्य दल सब संग जल्दीए छलफल हैत हिनकर कहब छल। टुडे समाचार में अब आर्थिक संबंधी समाचार। नेपाली बजार में आइ मंगल दिन सोन चांदी के दाम घटल अछि। सोमदिन प्रति तोला 1000 रुपैया से घटल सोन के दाम आइ प्रति तोला 2400 रुपैया से घटल अछि। नेपाल सोन चानी व्यवसायी महासंघ के अनुसार आइ छापावाल सोना प्रति तोला 1,62,600 में कारोबार भ रहल अछि। सोमदिन छापावाल सोन प्रति तोला 1,65,000 रुपैया में कारोबार भेल छल। अहिना मंगल दिन चांदी के दाम सेहो घटल अछि। सोमदिन प्रति तोला 1955 रुपैया में कारोबार भेल चांदी आइ मंगल दिन प्रति तोला 1925 रुपैया में किनबेच भ रहल अछि। ई दाम एहिसँ पहिनका दिन के तुलना में 30 रुपैया सँ घटल अछि। संगे आइ अंतर्राष्ट्रीय बाजार में सोन प्रति औस 2618 अमेरिकी डॉलर में कारोबार भ रहल अछि। बेस त टुडे समाचार अखन के लेल एतबा। पुनः दोसर समाचार लऽ कऽ उपस्थित हेबेटा करब। तखन देर के लेल हम सपना विदा मांगै छी। देखैत रही टीवी टुडे जनकपुर। नमस्कार। नमस्कार, टुडे समाचार में अपने सब गोटे के स्वागत है। हम सपना समाचार शुरू करी। जनकपुर आबि रहल बस दुर्घटना भेल मुख्य प्रशंसा। पोखरा से जनकपुर दिस आबि रहल यात्रु वाहक बस रौतहट में दुर्घटना भेल अछि। आइ भिनसर पूर्व पश्चिम लोकमार्ग के चंद्रपुर नगरपालिका 2 लचका नजदीक ग 1 ख 5807 नंबर के बस बाट काटि रहल नरिहा के बचाव प्रयास केने समय दुर्घटना भेल प्रहरी जानकारी देने अछि। रौतहट प्रहरी के प्रवक्ता डीएसपी दीपक राय के अनुसार बस में 20 गोटे यात्रु सवार रहल छल, जाहिमे 12 गोटे यात्रु घायल भेल छनि। बस के चालक दौलखा सैलुङ गाउँपालिका 8 निवासी पदम बहादुर बस्नेत आ सह चालक 12 के करैयामाई गाउँपालिका 7 रहनिहार सूरज पौडेल के प्रहरी चौकी पौराही नियंत्रण में राखि कऽ थप अनुसंधान कऽ रहल अछि। एम्हर घायल भेल सबमे तनहु शुक्ला नगरपालिका 5 के 46 वर्षक फिरोज नवाफ, हिनकर कन्या 43 वर्षक रूबी खातून छनि। संगे कास्की वडा नम्बर 5 रहनिहार 19 वर्षक रोशनी रोका, जिला धनुषा जनकपुर वडा नम्बर 4 रहनिहार रूपेश ठाकुर के कन्या 27 वर्षक राखी शर्मा, जनकनन्दनी गाउँपालिका वडा नम्बर 1 रहनिहार 49 वर्षक मोहम्मद अली खान, अहिना भरतपुर 2 रहनिहार 22 वर्षक विश्वदीप सेराई, जिला महोत्तरी लोहारपट्टी नगरपालिका वडा नम्बर 5 रहनिहार 18 वर्षक त्रिदेव झा, जिला स्याङ्जा पुतली बजार वडा नम्बर 3 रहनिहार 18 वर्षक प्रतीक्षा काफले, चितवन भरतपुर 11 रहनिहार 27 वर्षक ईश्वर खनाल, संगे जिला धनुषा क्षीरेश्वरनाथ नगरपालिका 5 रहनिहार 28 वर्षक भरत कुमार राम, महोत्तरी लोहारपट्टी नगरपालिका 5 रहनिहार श्याम नारायण झा, जिला रौतहट गठिमाई नगरपालिका वडा नम्बर 4 रहनिहार 21 वर्षक ध्रुव यादव रहल अछि। जिला प्रहरी कार्यालय रौतहट के अनुसार घायल मध्ये 1 गोटे के अवस्था गंभीर, 3 गोटे के मध्यम आ बाकी 8 गोटे के सामान्य देखल गेल अछि। हिनकर सबके विभिन्न अस्पताल में इलाज भ रहल प्रहरी जानकारी देने अछि। रौतहट के चंद्रपुर 4 स्थित पूर्व पश्चिम राजमार्ग के पश्चिम दिश के लचका में मंगल दिन मोटरसाइकिल दुर्घटना में 1 गोटे के मृत्यु भेल अछि। लचका नजिक सर्लाही से निजगढ़ दिश जा रहल प्रदेश 2 0 2 0 0 4 पर 7049 नंबर के मोटरसाइकिल बाट से नीचा खसि कऽ दुर्घटना भेल में चालक सर्लाही के परसा गाउँपालिका 6 रहनिहार 27 वर्षक साजिद अंसारी के मृत्यु भेल इलाका प्रहरी कार्यालय चंद्रनिगाहपुर जानकारी देने अछि। दुर्घटना में पड़ि कऽ घायल अंसारी के इलाज के लेल चंद्रनिगाहपुर स्थित अस्पताल लऽ गेल गेल में चिकित्सक मृत्यु घोषणा केने छल। प्रहरी के अनुसार अंसारी चलेने मोटरसाइकिल अनियंत्रित भऽ कऽ राजमार्ग से नीचा खसल छल। घटना लगते ट्रैफिक प्रहरी टोली घटनास्थल में पहुंचल छल तऽ घटना संबंध में अखन थप अनुसंधान समेत भऽ रहल प्रहरी जानकारी देने अछि। वीरगंज महानगरपालिका एके साथ 10,000 से अधिक किशोरी सबके आत्मरक्षा के लेल तालिम देबऽ लागल अछि। महानगर भीतर के कक्षा 6 से लऽ कऽ 12 धरि के छात्रा सबके तालिम देबऽ लागल महानगरपालिका के प्रमुख राजेश मान सिंह जानकारी देलनि। बुध दिन भिन्सर 10 बजे से शुरू होबा लागल प्रशिक्षण कार्यक्रम में वीरगंज के सामुदायिक आ निजी विद्यालय कैंपस क 10,000 से बेसी छात्रा सबके सहभागिता रह हिनकर कहब रहल अछि। एक के साथ 10,000 से बेसी किशोरी सबके आत्मरक्षा के तालिम द क वर्ल्ड रिकॉर्ड सहित गिनीज बुक में अधिक किशोरी के एक साथ तालिम द क महानगर के नाम लिखावत तैयारी समेत भ रहल हिनकर कहब छल। एहि तालिम के सफल बनाव समेत तालिम सफल रूप में सम्पन्न भेल त वीरगंज के नाम अंतर्राष्ट्रीय रूप में चर्चित भेला से आम नगरवासी के समेत कार्यक्रम के सफल बना देव ओ आग्रह केलनि। वीरगंज महानगरपालिका के आयोजना तथा नेपाल भारत सहयोग मंच के समन्वय में भारत के ख्याति प्राप्त मार्शल आर्ट प्रशिक्षक डाक्टर चित्ता जैनेश सेठी के बजा क सहभागी सबके प्रशिक्षण देव लागल महानगर के उप प्रमुख इम्तियाज आलम जानकारी देलनि। आदर्श नगर रंगशाला में होबय लागल प्रशिक्षण के संपूर्ण तैयारी भ चुकल आ छात्रा सबके आन ल जाय के समेत व्यवस्था सहित सुरक्षा के व्यवस्था मिलायल गेल महानगर पालिका के निमित्त प्रमुख प्रशासकीय अधिकृत अरविंद्र लाल कर्ण जानकारी देलनि। भारत से आयल प्रशिक्षक सेठी अभिनेता, निर्देशक, निर्माता, मार्शल आर्टिस्ट आ फिटनेस प्रशिक्षक समेत रहल छनि। ओ अमिताभ बच्चन, सलमान खान, अजय देवगन, गोविंदा, फरहान अख्तर, ऋतिक रोशन, रेखा, करिश्मा कपूर, रवीना टंडन, माधुरी दीक्षित, रोजन मूर, जैकलिन संगे अधिक बॉलीवुड आ हॉलीवुड स्टार सबके आत्मरक्षा संबंधी प्रशिक्षण देने अछि। प्रधानमन्त्री देवी प्रकोप उद्धार कोष में सत्तारूढ़ नेपाली कांग्रेस जमा कयने 50 लाख रुपैया गायब भेल अछि। प्रधानमन्त्री कार्यालय कार्तिक 26 गते धरि सहयोग केने दाता सबके सूची सार्वजनिक केने, जाहिमे नेपाली कांग्रेस के नाम आ सहयोग कयल गेल रकम उल्लेख नहि रहल अछि। कांग्रेस बाढ़ि भूस्खलन पीड़ित सबके राहत तथा पुनर्स्थापना के लेल कहि क गत असोज 20 गते देवी प्रकोप उद्धार कोष में प्रधानमन्त्री मार्फत 50 लाख रुपैया जमा केने छल। उक्त रकम अखन गायब भेल अछि। एहि सम्बन्ध में जिज्ञासा रखने समय कांग्रेस के मुख्य सचिव कृष्ण प्रसाद पौडेल अपने सब द चुकल रकम प्रधानमन्त्री कार्यालय में जाकर बुझ आग्रह केलनि। ओ कहलनि अपने सब बाढ़ि भूस्खलन पीड़ित सबके लेल कहि क देलहुँ, एहिके बाद थप की भेल अछि ओम्हर प्रधानमन्त्री कार्यालय में जाकर जानकारी लेबल जाय। एहिके बाद एहि सम्बन्ध में प्रधानमन्त्री कार्यालय संग बेर बेर बुझ प्रयास केलो पर आधिकारिक सब संपर्क में आबऽ नहि चाहले छनि। देवी प्रकोप उद्धार कोष में अखन धरि 86 ठा दाता तथा विवरण नहि खुलल अन्य क कुल 1,89,34,81,467 रुपैया जम्मा भेल अछि। साल्ट ट्रेनिंग कॉर्पोरेशन लिमिटेड शाखा कार्यालय धनुषा गत आर्थिक वर्ष 81/81 में 18 करोड़ 62 लाख 21 हजार मूल्य बराबर के आयोडीन युक्त नून बिक्री केने अछि। धनुषा, महोत्तरी तथा सिन्धुली कार्यक्षेत्र रहल ई कार्यालय उक्त 3टा जिला में अपन 25टा डीलर मार्फत आयोडीन युक्त नून बिक्री केने। कार्यालय के अनुसार चालू आर्थिक वर्ष के 3 महीना अर्थात साउन, भादो आ असोज में 5 करोड़ 23 लाख मूल्य बराबर के नून बिक्री केने जानकारी करौने अछि। एहि अवधि में 45,370 बोरा नून बिक्री कयल गेल अछि। कार्यालय दसैँ, दियाबाती तथा छठि पाबनि के लक्षित क सहूलियत दर के सुपथ मूल्य दोकान समेत संचालन करैत नून बिक्री केने जानकारी करौने। गत असोज 7 गते से कार्तिक 29 गते धरि संचालन भेल ई सहूलियत दोकान सबसँ अखन धरि 5,600 पैकेट नून बिक्री करैत 2,61,000 कार्यालय के आमदनी भेल प्रमुख शुभ नारायण शाह जानकारी देलनि। सहूलियत दर के दोकान से 24 प्रति पैकेट तथा डीलर मार्फत 26 प्रति पैकेट रुपया नून बिक्री भ रहल बतायल गेल अछि। अहिना ई कार्यालय रासायनिक मॉल के कारोबार समेत करैत आयल प्रमुख शाह जानकारी देलनि। पर्सा प्रहरी बड़का परिणामे भन्सार छल्ली के सामान बरामद केलक अछि। करीब 86 लाख मूल्य बराबर के भन्सार छल्ली के सामान बरामद कयल गेल प्रहरी द्वारा जानकारी देल गेल अछि। विशेष सूचना के आधार में कयल गेल जांच के क्रम में प्रहरी लोड रहल ट्रक सहित भन्सार छल्ली के सामान नियंत्रण में लेने प्रहरी प्रवक्ता दीपक भारती जानकारी देलनि। हिनकर अनुसार प्रहरी वीरगंज महानगरपालिका 8 स्थित घंटाघर चौक से ट्रक के नियंत्रण में लेने अछि। ना 6 ख 551 नंबर के ट्रक में भन्सार छली के सामान सब बरामद भेला से नियंत्रण में लेल गेल प्रहरी प्रवक्ता भारती जानकारी देलनि। कैलाली दिस जाय लागल उक्त ट्रक में बिल बीजक से अधिक खुदरा तथा दवाई सब लोड रहल पर्चा प्रहरी द्वारा जानकारी कराओल गेल अछि। जानमारा उद्योग में दोषी ठहर भ पकड़ायल गण्डकी प्रदेश सभा सांसद राजीव गुरुङ अर्थात दीपक मांगले के दिल्ली बजार कारागार चलान कयल गेल अछि। काठमाडौँ महानगरपालिका सँ पकड़ायल मांगले के प्रहरी के केंद्रीय अनुसंधान ब्यूरो काठमाडौँ जिला अदालत में पेश केने छल। एहिके बाद जानमारा उद्योग के मुद्दा में अदालत फैसला कार्यान्वयन के लेल हिनका दिल्ली बजार कारागार चलान केने अछि। 2061 वैशाख 31 गते काठमाडौँ में चक्रे मिलन कहल गेल मिलन गुरुङ के धरगर हथियार प्रहार क जानमारा उद्योग के मुद्दा में मांगले के उच्च अदालत पाटन 5 वर्ष कैद सजाय तोकने छल। उक्त फैसला के यह कार्तिक 20 गते सर्वोच्च अदालत सेहो सदर ठहर केने बाद प्रहरी मांगले के नियंत्रण में लेने अछि। राष्ट्रीय गौरव के 456 मेगावाट क्षमता के अपर तमाकोसी हाइड्रो पावर से करोड़ों मूल्य बराबर के विभिन्न सर सामान सब चोरी भेल अछि। बीतल असोज 11 आ 12 गते भेल भीषण वर्षा के बाद आयल बाढ़ि भूस्खलन से क्षति देने संगे बाढ़ स्थल के कंट्रोल वर्लिंग आ सेटलिंग मशीन लगायत के संरचना सब मरम्मत के क्रम में निकालल गेल महत्वपूर्ण सामग्री सब चोरी भेल अपर तमाकोसी हाइड्रो पावर लिमिटेड कर्मचारी यूनियन द्वारा जानकारी देल गेल अछि। यूनियन ध्यान आकर्षण पत्र जारी करैत आयोजना से महत्वपूर्ण सामग्री सब शंकास्पद आ रहस्यमय ढंग से चोरी भेल जानकारी करबैत आवश्यक छानबीन करैत दोषी ऊपर कड़ा कार्यवाही कर अनुरोध समेत केने अछि। तीनू तह के सुरक्षा घेरा भीतर रहल अवस्था में विगत में सेहो आयोजना के करोड़ों रहल सामान सब क्रेन लगायत बहुमूल्य संपत्ति चोरी भेल सर्वविवादित रहल अछि। यद्यपि ऊपर तमाकोसी कंपनी के संपत्ति बेर बेर चोरी निकासी हेनाइ रहस्यमय आ शंकास्पद विषय भेला से अपर तमाकोसी के सार्वजनिक संपत्ति दोहन आ चोरी निकासी केने में संलग्न ऊपर आवश्यक छानबीन करैत दोषी ऊपर कड़ा से कड़ा कानूनी कार्यवाही के लेल ई यूनियन संबंधित पक्ष संग जोरदार मांग केने ध्यान आकर्षण पत्र में उल्लेख कयल गेल अछि। बांध स्थल के क्षतिग्रस्त कंट्रोल वर्निंग आ सेटलिंग मशीन लगायत के संरचना सब मरम्मत के क्रम में निकालल गेल जीर्ण रहल विद्युतीय उपकरण तामा, लोहा, अल्युमिनियम आ अन्य धातुजन्य कबाड़ी सामग्री सब चोरी भेल यूनियन के अध्यक्ष शेष नारायण श्रेष्ठ जानकारी देलनि। चोरी भेल ई सामग्री सब करोड़ों मूल्य रहल अपर तमाकोसी हाइड्रो पावर लिमिटेड कंपनी के संपत्ति भेल हिनकर कहब छल। यूनियन के अध्यक्ष शेष नारायण श्रेष्ठ आ महासचिव राजकुमार श्रेष्ठ द्वारा संयुक्त रूप में हस्ताक्षर कयल गेल ध्यान आकर्षण पत्र में उल्लेख कयल गेल अछि। नेकपा एमाले के महासचिव शंकर पोखरेल राजनीतिक अस्तित्व के लेल बड़का दल बीच सहकार्य भेल जानकारी देलनि। मंगल दिन विराटनगर में संचारकर्मी सब संग बातचीत करैत महासचिव पोखरेल जनता के मैंडेट विपरीत छोट दल सब शासन करैत एला सब बड़का दल बीच राजनीतिक स्थायित्व के लेल सहकार्य भेल जानकारी देलनि। महासचिव पोखरेल मैजिक नंबर कहैत छोट दल के शासन कर प्रवृत्ति रोक निर्वाचन प्रणाली में सुधार कर ऊपर जोर देलनि। ओ संविधान संशोधन आ आर्थिक सुधार के मुख्य एजेंडा बनाकर एमाले आ कांग्रेस सरकार बनेने हिनकर कहब अछि। निराशा छैन म भन्दिनँ, जनतामा बढ्दै गएको निराशालाई चिर्नु जरुरी छ भन्ने ठानेरै प्रमुख दलहरू मिल्नुको एउटा महत्त्वपूर्ण कारण पनि त्यो हो। निराशा चिर्नु भनेको के होइन भन्दाखेरि प्रमुख दलहरू सरकारमा जानु मात्रै होइन, के कारणले हामीले खोजेको चाहिँ डेलिभरी दिन सकेनौँ ती कारणहरू पहिचान गर्ने र त्यसलाई सुधार गर्ने कुरा पनि हो। त्यस अर्थमा प्रमुख दलहरू मिल्नुको उद्देश्य भनेको के हो त भन्दाखेरि राजनीतिक स्थायित्वको आधार खोज्ने कुरा हो। आज राजनीतिक अस्थिरता र अराजकताले जुन प्रकारले समाजले पीडा बिहोरिरहेको छ त्यसबाट समाजलाई मुक्त गर्नका लागि नै प्रमुख दलहरू मिल्ने भन्ने कुरालाई हामीले आवश्यक ठान्यौँ, त्यस आधारमा अगाडि बढ्यौँ। अब साना दलहरूले चाहिँ म्याजिक नम्बर पायो भन्ने अर्थमा शासन गर्ने जुन परिपाटी नेपालको लोकतन्त्रमा हामीले बेहोर्यौँ त्यो अन्त्य हुनुपर्दछ। शासन गर्ने भनेको जनताले पत्याएका दलहरूले हो। जसले जनताको जनादेश प्राप्त गर्दछ त्यसले शासन गर्ने स्थिति किन बनेन नेपालमा भन्दाखेरि चाहिँ धेरै दलहरूमा जनमत बाँडी, त्यसर्थ प्रमुख दलहरू चाहिँ कम्प्रोमाइज गर्न बाध्य भए। प्रमुख दलहरू कम्प्रोमाइज गर्न नसक्ने लोकतन्त्र खोज्यो हामीले, जसमा जनताको जनादेश सही ढङ्गले शासकीय नेतृत्वमा रूपान्तरित हुन सकोस्। त्यो चिजको अभाव त छ त, त्यही चिज अन्त्य गर्न खोज्यो। त्यसका लागि चाहिँ साना भन्ने कुरा भएन, सानाहरूले चाहिँ विकल्प दिन सक्दछन्, नीतिको नेतृत्व दिन सक्दछन् भने ठुलो भए भइहाल्यो नि त। ठुलो बन्ने कुरा त रोकिया त छैन, तर सानो भएर शासन गर्ने कुरा चाहिँ उचित होइन। लोकतन्त्रमा सानो हुने म्याजिक नम्बर ठुलो हवाला दिएर चाहिँ अरू दलमाथि शासन गर्न खोज्ने जे परिपाटी छ त्यो चाहिँ अन्त्य हुनुपर्छ। महासचिव पोखरेल 84 के निर्वाचन से पहिने ही संविधान संशोधन के कार्य सम्पन्न हैत जानकारी दिले। संविधान संशोधन के लेल अन्य दल सब संग जल्दीए छलफल हैत हिनकर कहब छल। टुडे समाचार में अब आर्थिक संबंधी समाचार। नेपाली बजार में आई मंगल दिन सोन चांदी के दाम घटल अछि। सोम दिन प्रति तोला 1000 रुपया से घटल सोन के दाम आइ प्रति तोला 2400 रुपया से घटल अछि। नेपाल सोन चांदी व्यवसायी महासंघ के अनुसार आइ छापावाल सोना प्रति तोला 1,62,600 में कारोबार भ रहल अछि। सोम दिन छापावाल सोन प्रति तोला 1,65,000 रुपया में कारोबार भेल छल। अहिना मंगल दिन चांदी के दाम सेहो घटल अछि। सोम दिन प्रति तोला 1955 रुपया में कारोबार भेल चांदी आइ मंगल दिन प्रति तोला 1925 रुपया में किनबेच भ रहल अछि। ई दाम एहिसँ पहिनका दिन के तुलना में 30 रुपया से घटल अछि। संगे आइ अंतर्राष्ट्रीय बाजार में सोन प्रति औस 2618 अमेरिकी डॉलर में कारोबार भ रहल अछि। बेस त टुडे समाचार अखन के लेल एतबा। पुनः दोसर समाचार लग उपस्थित होबेटा करब, तखन देर के लेल हम सपना विदा मांगै छी। देखैत रही टीवी टुडे जनकपुर। नमस्कार। नमस्कार, टुडे समाचार में अपने सब गोटे के स्वागत है। हम सपना समाचार शुरू करी। जनकपुर आबि रहल बस दुर्घटना भेल मुख्य प्रशंसा। पोखरा से जनकपुर दिस आबि रहल यात्रु वाहक बस रौतहट में दुर्घटना भेल अछि। आइ भिनसर पूर्व पश्चिम लोकमार्ग के चंद्रपुर नगरपालिका 2 लचका नजदीक ग 1 ख 5807 नंबर के बस बाट काटि रहल नरिया के बचाव प्रयास केने समय दुर्घटना भेल प्रहरी जानकारी देने अछि। रौतहट प्रहरी के प्रवक्ता डीएसपी दीपक राय के अनुसार बस में 20 गोटे यात्रु सवार रहल छल, जाहिमे 12 गोटे यात्रु घायल भेल छनि। बस के चालक दोलखा सैलुङ गाउँपालिका 8 निवासी पदम बहादुर बस्नेत आ सह चालक 12 के करैयामाई गाउँपालिका 7 रहनिहार सूरज पौडेल के प्रहरी चौकी पौराही नियंत्रण में राखि कऽ थप अनुसंधान कऽ रहल अछि। एम्हर घायल भेल सबमे तनहु शुक्ला नगरपालिका 5 के 46 वर्षक फिरोज नवाफ, हिनकर कन्या 43 वर्षक रूबी खातून छनि। संगे कास्की वडा नम्बर 5 रहनिहार 19 वर्षक रोशनी रोका, जिला धनुषा जनकपुर वडा नम्बर 4 रहनिहार रूपेश ठाकुर के कन्या 27 वर्षक राखी शर्मा, जनकनन्दनी गाउँपालिका वडा नम्बर 1 रहनिहार 49 वर्षक मोहम्मद अली खान, अहिना भरतपुर 2 रहनिहार 22 वर्षक विश्वदीप सेराई, जिला महोत्तरी लोहारपट्टी नगरपालिका वडा नम्बर 5 रहनिहार 18 वर्षक त्रिदेव झा, जिला स्याङ्जा पुतली बजार वडा नम्बर 3 रहनिहार 18 वर्षक प्रतीक्षा काफले, चितवन भरतपुर 11 रहनिहार 27 वर्षक ईश्वर खनाल, संगे जिला धनुषा क्षीरेश्वरनाथ नगरपालिका 5 रहनिहार 28 वर्षक भरत कुमार राम, महोत्तरी लोहारपट्टी नगरपालिका 5 रहनिहार श्याम नारायण झा, जिला रौतहट गठिमाई नगरपालिका वडा नम्बर 4 रहनिहार 21 वर्षक ध्रुव यादव रहल अछि। जिला प्रहरी कार्यालय रौतहट के अनुसार घायल मध्ये 1 गोटे के अवस्था गंभीर, 3 गोटे के मध्यम आ बाकी 8 गोटे के सामान्य देखल गेल अछि। हिनकर सबके विभिन्न अस्पताल में इलाज भ रहल प्रहरी जानकारी देने। रौतहट के चंद्रपुर 4 स्थित पूर्व पश्चिम राजमार्ग के पश्चिम दिश के लचका में मंगल दिन मोटरसाइकिल दुर्घटना में एक गोटे के मृत्यु भेल अछि। लचका नजीक सरलाही से निजगढ़ दिस जा रहल प्रदेश 2 0 2 0 0 4 पर 7049 नंबर के मोटरसाइकिल बाट से नीचा खसि कऽ दुर्घटना भेल में चालक सरलाही के परसा गाउँपालिका छौरनिहार 27 वर्षक साजिद अंसारी के मृत्यु भेल इलाका प्रहरी कार्यालय चंद्रनिगाहपुर जानकारी देने अछि। दुर्घटना में पड़ि कऽ घायल अंसारी के इलाज के लेल चंद्रनिगाहपुर स्थित अस्पताल लऽ गेल गेल में चिकित्सक मृत्यु घोषणा केने छल। प्रहरी के अनुसार अंसारी चलेने मोटरसाइकिल अनियंत्रित भऽ कऽ राजमार्ग से नीचा खसल छल। घटना लगते ट्राफिक प्रहरी टोली घटनास्थल में पहुंचल छल तऽ घटना संबंध में अखन थप अनुसंधान समेत भऽ रहल प्रहरी जानकारी देने अछि। वीरगंज महानगरपालिका एके साथ 10,000 से अधिक किशोरी सबके आत्मरक्षा के लेल तालिम देबऽ लागल अछि। महानगर भीतर के कक्षा 6 से लऽ कऽ 12 धरि के छात्रा सबके तालिम देबऽ लागल महानगरपालिका के प्रमुख राजेश मान सिंह जानकारी देलनि। बुध दिन भिनसर 10 बजे से शुरू होबऽ लागल प्रशिक्षण कार्यक्रम में वीरगंज के सामुदायिक आ निजी विद्यालय कैंपस क 10,000 से बेसी छात्रा सबके सहभागिता रह हिनकर कहब रहल अछि। एक साथ 10,000 से बेसी किशोरी सबके आत्मरक्षा के तालिम दऽ कऽ वर्ल्ड रिकॉर्ड सहित गिनीज बुक में अधिक किशोरी के एक साथ तालिम दऽ कऽ महानगर के नाम लिखाबऽ तैयारी समेत भऽ रहल हिनकर कहब छल। एहि तालिम के सफल बनाबऽ समेत तालिम सफल रूप में सम्पन्न भेल तऽ वीरगंज के नाम अंतर्राष्ट्रीय रूप में चर्चित भेला से आम नगरवासी के समेत कार्यक्रम के सफल बना देबऽ ओ आग्रह केलनि। वीरगंज महानगरपालिका के आयोजना तथा नेपाल भारत सहयोग मंच के समन्वय में भारत के ख्याति प्राप्त मार्शल आर्ट प्रशिक्षक डॉक्टर चित्ता जैनेश सेठी के बजा कऽ सहभागी सबके प्रशिक्षण देबऽ लागल महानगर के उप प्रमुख इम्तियाज आलम जानकारी देलनि। आदर्श नगर रंगशाला में होबऽ लागल प्रशिक्षण के संपूर्ण तैयारी भऽ चुकल आ छात्रा सबके आन लऽ जाय के समेत व्यवस्था सहित सुरक्षा के व्यवस्था मिलायल गेल महानगरपालिका के निमित्त प्रमुख प्रशासकीय अधिकृत अरविंद्र लाल कर्ण जानकारी देलनि। भारत से आयल प्रशिक्षक सेठी अभिनेता, निर्देशक, निर्माता, मार्शल आर्टिस्ट आ फिटनेस प्रशिक्षक समेत रहल छनि। ओ अमिताभ बच्चन, सलमान खान, अजय देवगन, गोविंदा, फरहान अख्तर, ऋतिक रोशन, रेखा, करिश्मा कपूर, रवीना टंडन, माधुरी दीक्षित, रोजन मूर, जैकलिन संगे अधिक बॉलीवुड आ हॉलीवुड स्टार सबके आत्मरक्षा संबंधी प्रशिक्षण देने अछि। प्रधानमन्त्री देवी प्रकोप उद्धार कोष में सत्तारूढ़ नेपाली कांग्रेस जमा केने 50 लाख रुपैया गायब भेल अछि। प्रधानमन्त्री कार्यालय कार्तिक 26 गते धरि सहयोग केने दाता सबके सूची सार्वजनिक केने, जाहिमे नेपाली कांग्रेस के नाम आ सहयोग कयल गेल रकम उल्लेख नहि रहल अछि। कांग्रेस बाढ़ि भूस्खलन पीड़ित सबके राहत तथा पुनर्स्थापना के लेल कहि कऽ गत असोज 20 गते देवी प्रकोप उद्धार कोष में प्रधानमन्त्री मार्फत 50 लाख रुपैया जमा केने छल। उक्त रकम अखन गायब भेल अछि। एहि संबंध में जिज्ञासा रखने समय कांग्रेस के मुख्य सचिव कृष्ण प्रसाद पौडेल अपने सब द चुकल रकम प्रधानमंत्री कार्यालय में जाकऽ बुझ आग्रह केलनि। ओ कहलनि अपने सब बाढ़ि भूस्खलन पीड़ित सबके लेल कहि कऽ देलहुँ, एहिके बाद थप की भेल अछि ओम्हर प्रधानमंत्री कार्यालय में जाकऽ जानकारी लेबल जाय। एहिके बाद एहि संबंध में प्रधानमंत्री कार्यालय संग बेर बेर बुझ प्रयास केलो पर आधिकारिक सब संपर्क में आबऽ नहि चाहले छनि। देवी प्रकोप उद्धार कोष में अखन धरि 86 ठा दाता तथा विवरण नहि खुलल अन्य क कुल 1 अर्ब 89 करोड़ 34 लाख 81,467 रुपैया जम्मा भेल अछि। साल्ट ट्रेनिंग कॉर्पोरेशन लिमिटेड शाखा कार्यालय धनुषा गत आर्थिक वर्ष 81-81 में 18 करोड़ 62 लाख 21 हजार मूल्य बराबर के आयोडीन युक्त नून बिक्री केने अछि। धनुषा, महोत्तरी तथा सिन्धुली कार्यक्षेत्र रहल ई कार्यालय उक्त 3 जिला में अपन 25 टा डीलर मार्फत आयोडीन युक्त नून बिक्री केने। कार्यालय के अनुसार चालू आर्थिक वर्ष के 3 महीना अर्थात साउन, भादो आ असोज में 5 करोड़ 23 लाख मूल्य बराबर के नून बिक्री केने जानकारी करौने अछि। एहि अवधि में 45,370 बोरा नून बिक्री कयल गेल अछि। कार्यालय दशैं, दियाबाती तथा छठि पाबनि के लक्षित क सहूलियत दर के सुपथ मूल्य दोकान समेत संचालन करैत नुन बिक्री केने जानकारी करौनी। गत असोज 7 गते से कार्तिक 29 गते धरि संचालन भेल ई सहूलियत दोकान सबसँ अखन धरि 5600 पैकेट नुन बिक्री करैत 2,61,000 कार्यालय के आमदनी भेल प्रमुख शुभ नारायण शाह जानकारी देलनि। सहूलियत दर के दोकान से 24 प्रति पैकेट तथा डीलर मार्फत 26 प्रति पैकेट रुपया नुन बिक्री भ रहल बतायल गेल अछि। अहिना ई कार्यालय रासायनिक मॉल के कारोबार समेत करैत आयल प्रमुख शाह जानकारी देलनि। पर्सा प्रहरी बड़का परिणामे भन्सार छल्ली के सामान बरामद केलक अछि। करीब 86 लाख मूल्य बराबर के भन्सार छल्ली के सामान बरामद कयल गेल प्रहरी द्वारा जानकारी देल गेल अछि। विशेष सूचना के आधार में कयल गेल जांच के क्रम में प्रहरी लोड रहल ट्रक सहित भन्सार छल्ली के सामान नियंत्रण में लेने प्रहरी प्रवक्ता दीपक भारती जानकारी देलनि। हिनकर अनुसार प्रहरी वीरगंज महानगरपालिका 8 स्थित घंटाघर चौक से ट्रक के नियंत्रण में लेने अछि। ना 6 ख 551 नंबर के ट्रक में भन्सार छल्ली के सामान सब बरामद भेला से नियंत्रण में लेल गेल प्रहरी प्रवक्ता भारती जानकारी देलनि। कैलाली दिस जाय लागल उक्त ट्रक में बिल बीजक से अधिक खुदरा तथा दवाई सब लोड रहल पर्सा प्रहरी द्वारा जानकारी कराओल गेल अछि। जानमारा उद्योग में दोषी ठहर भ पकड़ायल गण्डकी प्रदेश सभा सांसद राजीव गुरुङ अर्थात दीपक मांगले के दिल्ली बजार कारागार चलान कयल गेल अछि। काठमाडौँ महानगरपालिका सँ पकड़ायल मांगले के प्रहरी के केंद्रीय अनुसंधान ब्यूरो काठमाडौँ जिला अदालत में पेश केने छल। एहिके बाद जानमारा उद्योग के मुद्दा में अदालत फैसला कार्यान्वयन के लेल हिनका दिल्ली बजार कारागार चलान केने अछि। 2061 वैशाख 31 गते काठमाडौँ में चक्रे मिलन कहल गेल मिलन गुरुङ के धरगर हथियार प्रहार क जानमार उद्योग के मुद्दा में मांगले के उच्च अदालत पाटन 5 वर्ष कैद सजाय तोकने छल। उक्त फैसला के यह कार्तिक 20 गते सर्वोच्च अदालत सेहो सदर ठहर केने बाद प्रहरी मांगले के नियंत्रण में लेने अछि। राष्ट्रीय गौरव के 456 मेगावाट क्षमता के अपर तमाकोसी हाइड्रो पावर से करोड़ों मूल्य बराबर के विभिन्न सर सामान सब चोरी भेल अछि। बीतल असोज 11 आ 12 गते भेल भीषण वर्षा के बाद आयल बाढ़ि भूस्खलन से क्षति देने संगे बाढ़ स्थल के कंट्रोल वर्लिंग आ सेटलिंग मशीन लगायत के संरचना सब मरम्मत के क्रम में निकालल गेल महत्वपूर्ण सामग्री सब चोरी भेल अपर तमाकोसी हाइड्रो पावर लिमिटेड कर्मचारी यूनियन द्वारा जानकारी देल गेल अछि। यूनियन ध्यान आकर्षण पत्र जारी करैत आयोजना से महत्वपूर्ण सामग्री सब शंकास्पद आ रहस्यमय ढंग से चोरी भेल जानकारी करबैत आवश्यक छानबीन करैत दोषी ऊपर कड़ा कार्यवाही कर अनुरोध समेत केने अछि। तीनू तह के सुरक्षा घेरा भीतर रहल अवस्था में विगत में सेहो आयोजना के करोड़ों रहल सामान सब क्रेन लगायत बहुमूल्य संपत्ति चोरी भेल सर्वविवादित रहल अछि। यद्यपि ऊपर तमाकोसी कंपनी के संपत्ति बेर बेर चोरी निकासी हेनाइ रहस्यमय आ शंकास्पद विषय भेला से अपर तमाकोसी के सार्वजनिक संपत्ति दोहन आ चोरी निकासी केने में संलग्न ऊपर आवश्यक छानबीन करैत दोषी ऊपर कड़ा से कड़ा कानूनी कार्यवाही के लेल ई यूनियन संबंधित पक्ष संग जोरदार मांग केने ध्यान आकर्षण पत्र में उल्लेख कयल गेल अछि। बांध स्थल के क्षतिग्रस्त कंट्रोल वर्निंग आ सेटलिंग मशीन लगायत के संरचना सब मरम्मत के क्रम में निकालल गेल जीर्ण रहल विद्युतीय उपकरण तामा, लोहा, अल्युमिनियम आ अन्य धातुजन्य कबाड़ी सामग्री सब चोरी भेल यूनियन के अध्यक्ष शेष नारायण श्रेष्ठ जानकारी देलनि। चोरी भेल ई सामग्री सब करोड़ों मूल्य रहल अपर तमाकोसी हाइड्रो पावर लिमिटेड कंपनी के संपत्ति भेल हिनकर कहब छल। यूनियन के अध्यक्ष शेष नारायण श्रेष्ठ आ महासचिव राजकुमार श्रेष्ठ द्वारा संयुक्त रूप में हस्ताक्षर कयल गेल ध्यान आकर्षण पत्र में उल्लेख कयल गेल अछि। नेकपा एमाले के महासचिव शंकर पोखरेल राजनीतिक अस्तित्व के लेल बड़का दल बीच सहकार्य भेल जानकारी देलनि। मंगल दिन विराटनगर में संचारकर्मी सब संग बातचीत करैत महासचिव पोखरेल जनता के मैंडेट विपरीत छोट दल सब शासन करैत एला सब बड़का दल बीच राजनीतिक स्थायित्व के लेल सहकार्य भेल जानकारी देलनि। महासचिव पोखरेल मैजिक नंबर कहैत छोट दल के शासन कर प्रवृत्ति रोक निर्वाचन प्रणाली में सुधार कर ऊपर जोर देलनि। ओ संविधान संशोधन आ आर्थिक सुधार के मुख्य एजेंडा बना कऽ एमाले आ कांग्रेस सरकार बनेने हिनकर कहब अछि। निराशा छैन म भन्दिनँ, जनतामा बढ्दै गएको निराशालाई चिर्नु जरुरी छ भन्ने ठानेरै प्रमुख दलहरू मिल्नुको एउटा महत्त्वपूर्ण कारण पनि त्यो हो। निराशा चिर्नु भनेको के होइन भन्दाखेरि प्रमुख दलहरू सरकारमा जानु मात्रै होइन, के कारणले हामीले खोजेको चाहिँ डेलिभरी दिन सकेनौँ ती कारणहरू पहिचान गर्ने र त्यसलाई सुधार गर्ने कुरा पनि हो। त्यस अर्थमा प्रमुख दलहरू मिल्नुको उद्देश्य भनेको के हो त भन्दाखेरि राजनीतिक स्थायित्वको आधार खोज्ने कुरा हो। आज राजनीतिक अस्थिरता र अराजकताले जुन प्रकारले समाजले पीडा बिहोरिरहेको छ त्यसबाट समाजलाई मुक्त गर्नका लागि नै प्रमुख दलहरू मिल्ने भन्ने कुरालाई हामीले आवश्यक ठान्यौँ, त्यस आधारमा अगाडि बढ्यौँ। अब साना दलहरूले चाहिँ म्याजिक नम्बर पायो भन्ने अर्थमा शासन गर्ने जुन परिपाटी नेपालको लोकतन्त्रमा हामीले बेहोर्यौँ त्यो अन्त्य हुनुपर्दछ। शासन गर्ने भनेको जनताले पत्याएका दलहरूले हो, जसले जनताको जनादेश प्राप्त गर्दछ त्यसले शासन गर्ने स्थिति किन बनेन नेपालमा भन्दाखेरि चाहिँ धेरै दलहरूमा जनमत बाँडी, त्यस अर्थमा प्रमुख दलहरू चाहिँ कम्प्रोमाइज गर्न बाध्य भए। प्रमुख दलहरू कम्प्रोमाइज गर्न नसक्ने लोकतन्त्र खोज्यो हामीले, जसमा जनताको जनादेश सही ढङ्गले शासकीय नेतृत्वमा रूपान्तरित हुन सकोस्। त्यो चिजको अभाव त छ त, त्यही चिज अन्त्य गर्न खोज्यो। त्यसका लागि चाहिँ साना भन्ने कुरा भएन, सानाहरूले चाहिँ विकल्प दिन सक्दछन्, नीतिको नेतृत्व दिन सक्दछन् भने ठुलो भए भइहाल्यो नि त, ठुलो बन्ने कुरा त रोकिया त छैन। तर सानो भएर शासन गर्ने कुरा चाहिँ उचित होइन। लोकतन्त्रमा सानो हुने म्याजिक नम्बर ठुलो हवाला दिएर चाहिँ अरू दलमाथि शासन गर्न खोज्ने जे परिपाटी छ त्यो चाहिँ अन्त्य हुनुपर्छ। महासचिव पोखरेल 84 के निर्वाचन से पहिने ही संविधान संशोधन के कार्य सम्पन्न हैत जानकारी देलनि। संविधान संशोधन के लेल अन्य दल सब संग जल्दिए छलफल हैत हिनकर कहब छल। टुडे समाचार में अब आर्थिक संबंधी समाचार। नेपाली बाजार में आई मंगल दिन सोन चांदी के दाम घटल अछि। सोम दिन प्रति तोला 1000 रुपया से घटल सोन के दाम आई प्रति तोला 2400 रुपया से घटल अछि। नेपाल सोन चानी व्यवसायी महासंघ के अनुसार आई छापावाल सोना प्रति तोला 1,62,600 में कारोबार भ रहल अछि। सोम दिन छापावाल सोन प्रति तोला 1,65,000 रुपया में कारोबार भेल छल। अहिना मंगल दिन चांदी के दाम सेहो घटल अछि। सोम दिन प्रति तोला 1955 रुपया में कारोबार भेल चांदी आई मंगल दिन प्रति तोला 1925 रुपया में किनबेच भ रहल अछि। ई दाम एहिसँ पहिनका दिन के तुलना में 30 रुपया से घटल अछि। संगे आइ अंतर्राष्ट्रीय बाजार में सोन प्रति औस 2618 अमेरिकी डॉलर में कारोबार भ रहल अछि। बेस त टुडे समाचार अखन के लेल एतबा। पुनः दोसर समाचार लऽ कऽ उपस्थित होबेटा करब, तखन देर के लेल हम सपना विदा मांगै छी। देखैत रही टीवी टुडे जनकपुर। नमस्कार। नमस्कार, टुडे समाचार में अपने सब गोटे के स्वागत है। हम सपना समाचार शुरू करी। जनकपुर आबि रहल बस दुर्घटना भेल मुख्य प्रशंसा। पोखरा से जनकपुर दिस आबि रहल यात्रु वाहक बस रौतहट में दुर्घटना भेल अछि। आइ भिनसर पूर्व पश्चिम लोकमार्ग के चंद्रपुर नगरपालिका 2 लचका नजदीक ग 1 ख 5807 नंबर के बस बाट काटि रहल नरिहा के बचाव प्रयास केने समय दुर्घटना भेल प्रहरी जानकारी देने अछि। रौतहट प्रहरी के प्रवक्ता डीएसपी दीपक राय के अनुसार बस में 20 गोटे यात्रु सवार रहल छल, जाहिमे 12 गोटे यात्रु घायल भेल छनि। बस के चालक दोलखा सैलुङ गाउँपालिका 8 निवासी पदम बहादुर बस्नेत आ सहचालक 12 के करैयामाई गाउँपालिका 7 रहनिहार सूरज पौडेल के प्रहरी चौकी पौराही नियंत्रण में राखि कऽ थप अनुसंधान कऽ रहल अछि। एम्हर घायल भेल सबमे तनहु शुक्ला नगरपालिका 5 के 46 वर्षक फिरोज नवाफ, हिनकर कन्या 43 वर्षक रूबी खातून रह छनि। संगे कास्की वडा नम्बर 5 रहनिहार 19 बर्खक रोशनी रोका, जिला धनुषा जनकपुर वडा नम्बर 4 रहनिहार रूपेश ठाकुर के कन्या 27 बर्खक राखी शर्मा, जनकनन्दनी गाउँपालिका वडा नम्बर 1 रहनिहार 49 बर्खक मोहम्मद अली खान, अहिना भरतपुर 2 रहनिहार 22 बर्खक विश्वदीप सेराई, जिला महोत्तरी लोहारपट्टी नगरपालिका वडा नम्बर 5 रहनिहार 18 बर्खक त्रिदेव झा, जिला स्याङ्जा पुतली बजार वडा नम्बर 3 रहनिहार 18 बर्खक प्रतीक्षा काफले, चितवन भरतपुर 11 रहनिहार 27 बर्खक ईश्वर खनाल सँगै जिला धनुषा क्षीरेश्वरनाथ नगरपालिका 5 रहनिहार 28 बर्खक भरत कुमार राम, महोत्तरी लोहारपट्टी नगरपालिका 5 रहनिहार श्याम नारायण झा, जिला रौतहट गठिमाई नगरपालिका वडा नम्बर 4 रहनिहार 21 बर्खक ध्रुव यादव रहल अछि। जिला प्रहरी कार्यालय रौतहट के अनुसार घायल मध्ये 1 गोटे के अवस्था गंभीर, 3 गोटे के मध्यम आ बाकी 8 गोटे के सामान्य देखल गेल अछि। हिनकर सबके विभिन्न अस्पताल में इलाज भ रहल प्रहरी जानकारी देने अछि। रौतहट के चंद्रपुर 4 स्थित पूर्व पश्चिम राजमार्ग के पश्चिम दिश के लचका में मंगल दिन मोटरसाइकिल दुर्घटना में 1 गोटे के मृत्यु भेल अछि। लचका नजिक सर्लाही से निजगढ़ दिश जा रहल प्रदेश 2 0 2 0 0 4 पर 7049 नंबर के मोटरसाइकिल बाट से नीचा खसि कऽ दुर्घटना भेल में चालक सर्लाही के परसा गाउँपालिका 6 रहनिहार 27 बर्खक साजिद अंसारी के मृत्यु भेल इलाका प्रहरी कार्यालय चंद्रनिगाहपुर जानकारी देने अछि। दुर्घटना में पड़ि कऽ घायल अंसारी के इलाज के लेल चंद्रनिगाहपुर स्थित अस्पताल लऽ गेल गेल में चिकित्सक मृत्यु घोषणा केने छल। प्रहरी के अनुसार अंसारी चलेने मोटरसाइकिल अनियंत्रित भऽ कऽ राजमार्ग से नीचा खसल छल। घटना लगते ट्राफिक प्रहरी टोली घटनास्थल में पहुंचल छल तऽ घटना संबंध में अखन थप अनुसंधान समेत भऽ रहल प्रहरी जानकारी देने अछि। वीरगंज महानगरपालिका एके साथ 10,000 से अधिक किशोरी सबके आत्मरक्षा के लेल तालिम देबऽ लागल अछि। महानगर भीतर के कक्षा 6 से लऽ कऽ 12 धरि के छात्रा सबके तालिम देबऽ लागल महानगरपालिका के प्रमुख राजेश मान सिंह जानकारी देलनि। बुध दिन भिनसर 10 बजे से शुरू होबऽ लागल प्रशिक्षण कार्यक्रम में वीरगंज के सामुदायिक आ निजी विद्यालय कैंपस क 10,000 से बेसी छात्रा सबके सहभागिता रह हिनकर कहब रहल अछि। एके साथ 10,000 से बेसी किशोरी सबके आत्मरक्षा के तालिम दऽ कऽ वर्ल्ड रिकॉर्ड सहित गिनीज बुक में अधिक किशोरी के एक साथ तालिम दऽ कऽ महानगर के नाम लिखाबऽ तैयारी समेत भऽ रहल हिनकर कहब छल। एहि तालिम के सफल बनाबऽ समेत तालिम सफल रूप में संपन्न भेल तऽ वीरगंज के नाम अंतर्राष्ट्रीय रूप में चर्चित भेला से आम नगरवासी के समेत कार्यक्रम के सफल बना देब ओ आग्रह केलनि। वीरगंज महानगरपालिका के आयोजना तथा नेपाल भारत सहयोग मंच के समन्वय में भारत के ख्याति प्राप्त मार्शल आर्ट प्रशिक्षक डॉक्टर चित्ता जैनेश सेठी के बजा कऽ सहभागी सबके प्रशिक्षण देबऽ लागल महानगर के उप प्रमुख इम्तियाज आलम जानकारी देलनि। आदर्श नगर रंगशाला में होबऽ लागल प्रशिक्षण के संपूर्ण तैयारी भऽ चुकल आ छात्रा सबके आन लऽ जाय के समेत व्यवस्था सहित सुरक्षा के व्यवस्था मिलायल गेल महानगरपालिका के निमित्त प्रमुख प्रशासकीय अधिकृत अरविंद्र लाल कर्ण जानकारी देलनि। भारत से आयल प्रशिक्षक सेठी अभिनेता, निर्देशक, निर्माता, मार्शल आर्टिस्ट आ फिटनेस प्रशिक्षक समेत रहल छनि। ओ अमिताभ बच्चन, सलमान खान, अजय देवगन, गोविंदा, फरहान अख्तर, ऋतिक रोशन, रेखा, करिश्मा कपूर, रवीना टंडन, माधुरी दीक्षित, रोजन मूर, जैकलिन संगे अधिक बॉलीवुड आ हॉलीवुड स्टार सबके आत्मरक्षा संबंधी प्रशिक्षण देने अछि। प्रधानमन्त्री देवी प्रकोप उद्धार कोष में सत्तारूढ़ नेपाली कांग्रेस जमा कयने 50 लाख रुपैया गायब भेल अछि। प्रधानमन्त्री कार्यालय कार्तिक 26 गते धरि सहयोग केने दाता सबके सूची सार्वजनिक केने, जाहिमे नेपाली कांग्रेस के नाम आ सहयोग कयल गेल रकम उल्लेख नहि रहल अछि। कांग्रेस बाढ़ि भूस्खलन पीड़ित सबके राहत तथा पुनर्स्थापना के लेल कहि कऽ गत असोज 20 गते देवी प्रकोप उद्धार कोष में प्रधानमन्त्री मार्फत 50 लाख रुपैया जमा केने छल। उक्त रकम अखन गायब भेल अछि। एहि संबंध में जिज्ञासा रखने समय कांग्रेस के मुख्य सचिव कृष्ण प्रसाद पौडेल अपने सब द चुकल रकम प्रधानमंत्री कार्यालय में जाकर बुझ आग्रह केलनि। ओ कहलनि अपने सब बाढ़ि भूस्खलन पीड़ित सबके लेल कहि कऽ देलहुँ, एहिके बाद थप की भेल अछि ओम्हर प्रधानमंत्री कार्यालय में जाकर जानकारी लेवल जाय। एहिके बाद एहि संबंध में प्रधानमंत्री कार्यालय संग बेर बेर बुझ प्रयास केलो पर आधिकारिक सब संपर्क में आबऽ नहि चाहले छनि। देवी प्रकोप उद्धार कोष में अखन धरि 86 ठा दाता तथा विवरण नहि खुलल अन्य क कुल 1,89,34,81,467 रुपैआ जम्मा भेल अछि। साल्ट ट्रेनिंग कॉर्पोरेशन लिमिटेड शाखा कार्यालय धनुषा गत आर्थिक वर्ष 81/81 में 18,62,21,000 मूल्य बराबर के आयोडीन युक्त नून बिक्री केने अछि। धनुषा, महोत्तरी तथा सिन्धुली कार्य क्षेत्र रहल ई कार्यालय उक्त 3टा जिला में अपन 25टा डीलर मार्फत आयोडीन युक्त नून बिक्री केने। कार्यालय के अनुसार चालू आर्थिक वर्ष के 3 महीना अर्थात साउन, भादो आ असोज में 5,23,00,000 मूल्य बराबर के नून बिक्री केने जानकारी करौने अछि। एहि अवधि में 45,370 बोरा नून बिक्री कयल गेल अछि। कार्यालय दसैँ, दियाबाती तथा छठि पाबनि के लक्षित क सहूलियत दर के सुपथ मूल्य दोकान समेत संचालन करैत नून बिक्री केने जानकारी करौने। गत असोज 7 गते सँ कार्तिक 29 गते धरि संचालन भेल ई सहूलियत दोकान सबसँ अखन धरि 5,600 पैकेट नून बिक्री करैत 2,61,000 कार्यालय के आमदनी भेल प्रमुख शुभ नारायण शाह जानकारी देलनि। सहूलियत दर के दोकान सँ 24 प्रति पैकेट तथा डीलर मार्फत 26 प्रति पैकेट रुपया नून बिक्री भ रहल बतायल गेल अछि। अहिना ई कार्यालय रासायनिक मॉल के कारोबार समेत करैत आयल प्रमुख शाह जानकारी देलनि। पर्सा प्रहरी बड़का परिणामे भन्सार छल्ली के सामान बरामद केलक अछि। करीब 86 लाख मूल्य बराबर के भन्सार छल्ली के सामान बरामद कयल गेल प्रहरी द्वारा जानकारी देल गेल अछि। विशेष सूचना के आधार में कयल गेल जांच के क्रम में प्रहरी लोड रहल ट्रक सहित भन्सार छल्ली के सामान नियंत्रण में लेने प्रहरी प्रवक्ता दीपक भारती जानकारी देलनि। हिनकर अनुसार प्रहरी वीरगंज महानगरपालिका 8 स्थित घंटाघर चौक से ट्रक के नियंत्रण में लेने अछि। ना 6 ख 551 नंबर के ट्रक में भन्सार छल्ली के सामान सब बरामद भेला से नियंत्रण में लेल गेल प्रहरी प्रवक्ता भारती जानकारी देलनि। कैलाली दिस जाय लागल उक्त ट्रक में बिल बीजक से अधिक खुदरा तथा दवाई सब लोड रहल पर्सा प्रहरी द्वारा जानकारी कराओल गेल अछि। जानमारा उद्योग में दोषी ठहर भ पकड़ायल गण्डकी प्रदेश सभा सांसद राजीव गुरुङ अर्थात दीपक मांगले के दिल्ली बजार कारागार चलान कयल गेल अछि। काठमाडौँ महानगरपालिका सँ पकड़ायल मांगले के प्रहरी के केंद्रीय अनुसंधान ब्यूरो काठमाडौँ जिला अदालत में पेश केने छल। एहिके बाद जानमारा उद्योग के मुद्दा में अदालत फैसला कार्यान्वयन के लेल हिनका दिल्ली बजार कारागार चलान केने अछि। 2061 वैशाख 31 गते काठमाडौँ में चक्रे मिलन कहल गेल मिलन गुरुङ के धरगर हथियार प्रहार क जानमारा उद्योग के मुद्दा में मांगले के उच्च अदालत पाटन 5 वर्ष कैद सजाय तोकने छल। उक्त फैसला के यह कार्तिक 20 गते सर्वोच्च अदालत सेहो सदर ठहर केने बाद प्रहरी मांगले के नियंत्रण में लेने अछि। राष्ट्रीय गौरव के 456 मेगावाट क्षमता के अपर तमाकोसी हाइड्रो पावर से करोड़ों मूल्य बराबर के विभिन्न सर सामान सब चोरी भेल अछि। बीतल असोज 11 आ 12 गते भेल भीषण वर्षा के बाद आयल बाढ़ि भूस्खलन से क्षति देने संगे बाद स्थल के कंट्रोल वर्लिंग आ सेटलिंग मशीन लगायत के संरचना सब मरम्मत के क्रम में निकालल गेल महत्वपूर्ण सामग्री सब चोरी भेल अपर तमाकोसी हाइड्रो पावर लिमिटेड कर्मचारी यूनियन द्वारा जानकारी देल गेल अछि। यूनियन ध्यान आकर्षण पत्र जारी करैत आयोजना से महत्वपूर्ण सामग्री सब शंकास्पद आ रहस्यमय ढंग से चोरी भेल जानकारी करबैत आवश्यक छानबीन करैत दोषी ऊपर कड़ा कार्यवाही कर अनुरोध समेत केने अछि। तीनू तह के सुरक्षा घेरा भीतर रहल अवस्था में विगत में सेहो आयोजना के करोड़ों रहल सामान सब क्रेन लगायत बहुमूल्य संपत्ति चोरी भेल सर्वविवादित रहल अछि। यद्यपि ऊपर तामाकोशी कंपनी के संपत्ति बेर बेर चोरी निकासी हेनाइ रहस्यमय आ शंकास्पद विषय भेलासँ अपर तामाकोशी के सार्वजनिक संपत्ति दोहन आ चोरी निकासी केने में संलग्न ऊपर आवश्यक छानबीन करैत दोषी ऊपर कड़ा सँ कड़ा कानूनी कार्यवाही के लेल ई यूनियन संबंधित पक्ष संग जोरदार मांग केने ध्यान आकर्षण पत्र में उल्लेख कयल गेल अछि। बांध स्थल के क्षतिग्रस्त कंट्रोल वर्निंग आ सेटलिंग मशीन लगायत के संरचना सब मरम्मत के क्रम में निकालल गेल जीर्ण रहल विद्युतीय उपकरण, तामा, लोहा, अल्युमिनियम आ अन्य धातुजन्य कबाड़ी सामग्री सब चोरी भेल यूनियन के अध्यक्ष शेष नारायण श्रेष्ठ जानकारी देलनि। चोरी भेल ई सामग्री सब करोड़ों मूल्य रहल अपर तामाकोशी हाइड्रो पावर लिमिटेड कंपनी के संपत्ति भेल हिनकर कहब छल। यूनियन के अध्यक्ष शेष नारायण श्रेष्ठ आ महासचिव राजकुमार श्रेष्ठ द्वारा संयुक्त रूप में हस्ताक्षर कयल गेल ध्यान आकर्षण पत्र में उल्लेख कयल गेल अछि। नेकपा एमाले के महासचिव शंकर पोखरेल राजनीतिक अस्तित्व के लेल बड़का दल बीच सहकार्य भेल जानकारी देलनि। मंगल दिन विराटनगर में संचारकर्मी सब संग बातचीत करैत महासचिव पोखरेल जनता के मैंडेट विपरीत छोट दल सब शासन करैत एला सब बड़का दल बीच राजनीतिक स्थायित्व के लेल सहकार्य भेल जानकारी देलनि। महासचिव पोखरेल मैजिक नंबर कहैत छोट दल के शासन कर प्रवृत्ति रोक निर्वाचन प्रणाली में सुधार कर ऊपर जोर देलनि। ओ संविधान संशोधन आ आर्थिक सुधार के मुख्य एजेंडा बना कऽ एमाले आ कांग्रेस सरकार बनेने हिनकर कहब अछि। निराशा छैन म भन्दिनँ, हैन, जनतामा बढ्दै गएको निराशालाई चिर्नु जरुरी छ भन्ने ठानेरै प्रमुख दलहरू मिल्नुको एउटा महत्त्वपूर्ण कारण पनि त्यो हो। निराशा चिर्नु भनेको के होइन भन्दाखेरि प्रमुख दलहरू सरकारमा जानु मात्रै होइन, के कारणले हामीले खोजेको चाहिँ डेलिभरी दिन सकेनौँ ती कारणहरू पहिचान गर्ने र त्यसलाई सुधार गर्ने कुरा पनि हो। त्यस अर्थमा प्रमुख दलहरू मिल्नुको उद्देश्य भनेको के हो त भन्दाखेरि राजनीतिक स्थायित्वको आधार खोज्ने कुरा हो। आज राजनीतिक अस्थिरता र अराजकताले जुन प्रकारले समाजले पीडा बिहोरिरहेको छ त्यसबाट समाजलाई मुक्त गर्नका लागि नै प्रमुख दलहरू मिल्ने भन्ने कुरालाई हामीले आवश्यक ठान्यौँ, त्यस आधारमा अगाडि बढ्यौँ। अब साना दलहरूले चाहिँ म्याजिक नम्बर पायो भन्ने अर्थमा शासन गर्ने जुन परिपाटी नेपालको लोकतन्त्रमा हामीले बेहोर्यौँ त्यो अन्त्य हुनुपर्दछ। शासन गर्ने भनेको जनताले पत्याएका दलहरूले हो, जसले जनताको जनादेश प्राप्त गर्दछ त्यसले शासन गर्ने स्थिति किन बनेन नेपालमा भन्दाखेरि चाहिँ धेरै दलहरूमा जनमत बाँड्यो। त्यसर्थ प्रमुख दलहरू चाहिँ कम्प्रोमाइज गर्न बाध्य भए। प्रमुख दलहरू कम्प्रोमाइज गर्न नसक्ने लोकतन्त्र खोज्यो हो हामीले, जसमा जनताको जनादेश सही ढङ्गले शासकीय नेतृत्वमा रूपान्तरित हुन सकोस्। त्यो चिजको अभाव त छ त, त्यही चिज अन्त्य गर्न खोज्यो। त्यसका लागि चाहिँ साना भन्ने कुरा भएन, सानाहरूले चाहिँ विकल्प दिन सक्दछन्, नीतिको नेतृत्व दिन सक्दछन् भने ठुलो भए भइहाल्यो नि त। ठुलो बन्ने कुरा त रोकिया त छैन, तर सानो भएर शासन गर्ने कुरा चाहिँ उचित होइन। लोकतन्त्रमा सानो हुने म्याजिक नम्बर ठुलो हवाला दिएर चाहिँ अरू दलमाथि शासन गर्न खोज्ने जे परिपाटी छ त्यो चाहिँ अन्त्य हुनुपर्छ। महासचिव पोखरेल 84 के निर्वाचन से पहिने ही संविधान संशोधन के कार्य सम्पन्न हैत जानकारी देलनि। संविधान संशोधन के लेल अन्य दल सब संग जल्दीए छलफल हैत हिनकर कहब छल। टुडे समाचार में अब आर्थिक संबंधी समाचार। नेपाली बजार में आइ मंगल दिन सोन चांदी के दाम घटल अछि। सोम दिन प्रति तोला 1000 रुपया से घटल सोन के दाम आइ प्रति तोला 2400 रुपया से घटल अछि। नेपाल सोन चानी व्यवसायी महासंघ के अनुसार आइ छापावाल सोना प्रति तोला 1,62,600 में कारोबार भ रहल अछि। सोम दिन छापावाल सोन प्रति तोला 1,65,000 रुपया में कारोबार भेल छल। अहिना मंगल दिन चांदी के दाम सेहो घटल अछि। सोम दिन प्रति तोला 1955 रुपया में कारोबार भेल चांदी आइ मंगल दिन प्रति तोला 1925 रुपया में किनबेच भ रहल अछि। ई दाम एहिसँ पहिनका दिन के तुलना में 30 रुपया से घटल अछि। संगे आइ अंतर्राष्ट्रीय बाजार में सोन प्रति औस 2618 अमेरिकी डॉलर में कारोबार भ रहल अछि। बेस तऽ टुडे समाचार अखन के लेल एतबा। पुनः दोसर समाचार लऽ कऽ उपस्थित हेबेटा करब, तखन धरि के लेल हम सपना विदा मांगै छी। देखैत रही टीवी टुडे जनकपुर। नमस्कार। नमस्कार, टुडे समाचार में अपने सब गोटे के स्वागत है। हम सपना समाचार शुरू करी। जनकपुर आबि रहल बस दुर्घटना भेल मुख्य प्रसंग। पोखरा से जनकपुर दिस आबि रहल यात्रु वाहक बस रौतहट में दुर्घटना भेल अछि। आइ भिनसर पूर्व पश्चिम लोकमार्ग के चंद्रपुर नगरपालिका 2 लचका नजदीक ग 1 ख 5807 नंबर के बस बाट काटि रहल नरिहा के बचाव प्रयास केने समय दुर्घटना भेल प्रहरी जानकारी देने अछि। रौतहट प्रहरी के प्रवक्ता डीएसपी दीपक राय के अनुसार बस में 20 गोटे यात्रु सवार रहल छल, जाहिमे 12 गोटे यात्रु घायल भेल छनि। बस के चालक दोलखा सैलुङ गाउँपालिका 8 निवासी पदम बहादुर बस्नेत आ सह चालक 12 के करैयामाई गाउँपालिका 7 रहनिहार सुरेश पौडेल के प्रहरी चौकी पौराही नियंत्रण में राखि थप अनुसंधान क रहल अछि। एम्हर घायल भेल सबमे तनहु शुक्ला नगरपालिका 5 के 46 वर्षक फिरोज नवाफ, हिनकर कन्या 43 वर्षक रूबी खातून रह संगे कास्की वडा नम्बर 5 रहनिहार 19 वर्षक रोशनी रोका, जिला धनुषा जनकपुर वडा नम्बर 4 रहनिहार रूपेश ठाकुर के कन्या 27 वर्षक राखी शर्मा, जनकनन्दनी गाउँपालिका वडा नम्बर 1 रहनिहार 49 वर्षक मोहम्मद अली खान, अहिना भरतपुर 2 रहनिहार 22 वर्षक विश्वदीप सेराई, जिला महोत्तरी लोहारपट्टी नगरपालिका वडा नम्बर 5 रहनिहार 18 वर्षक त्रिदेव झा, जिला स्याङ्जा पुतली बजार वडा नम्बर 3 रहनिहार 18 वर्षक प्रतीक्षा काफले, चितवन भरतपुर 11 रहनिहार 27 वर्षक ईश्वर खनाल संगे जिला धनुषा क्षीरेश्वरनाथ नगरपालिका 5 रहनिहार 28 वर्षक भरत कुमार राम, महोत्तरी लोहारपट्टी नगरपालिका 5 रहनिहार श्याम नारायण झा, जिला रौतहट गठिमाई नगरपालिका वडा नम्बर 4 रहनिहार 21 वर्षक ध्रुव यादव रहल अछि। जिला प्रहरी कार्यालय रौतहट के अनुसार घायल मध्ये 1 गोटे के अवस्था गंभीर, 3 गोटे के मध्यम आ बाकी 8 गोटे के सामान्य देखल गेल अछि। हिनकर सबके विभिन्न अस्पताल में इलाज भ रहल प्रहरी जानकारी देने अछि। रौतहट के चंद्रपुर 4 स्थित पूर्व पश्चिम राजमार्ग के पश्चिम दिश के लचका में मंगल दिन मोटरसाइकिल दुर्घटना में 1 गोटे के मृत्यु भेल अछि। लचका नजिक सर्लाही से निजगढ़ दिस जा रहल प्रदेश 2 0 2 0 0 4 पर 70 49 नंबर के मोटरसाइकिल बाट से नीचा खसि कऽ दुर्घटना भेल में चालक सर्लाही के परसा गाउँपालिका 6 रहनिहार 27 वर्षक साजिद अंसारी के मृत्यु भेल इलाका प्रहरी कार्यालय चंद्रनिगाहपुर जानकारी देने अछि। दुर्घटना में पड़ि कऽ घायल अंसारी के इलाज के लेल चंद्रनिगाहपुर स्थित अस्पताल लऽ गेल गेल में चिकित्सक मृत्यु घोषणा केने छल। प्रहरी के अनुसार अंसारी चलेने मोटरसाइकिल अनियंत्रित भऽ कऽ राजमार्ग से नीचा खसल छल। घटना लगिते ट्राफिक प्रहरी टोली घटनास्थल में पहुँचल छल तऽ घटना संबंध में अखन थप अनुसंधान समेत भऽ रहल प्रहरी जानकारी देने अछि। वीरगंज महानगरपालिका एके साथ 10,000 से अधिक किशोरी सबके आत्मरक्षा के लेल तालिम देबऽ लागल अछि। महानगर भीतर के कक्षा 6 से लऽ कऽ 12 धरि के छात्रा सबके तालिम देबऽ लागल महानगरपालिका के प्रमुख राजेश मान सिंह जानकारी देलनि। बुध दिन भिनसर 10 बजे से शुरू होबऽ लागल प्रशिक्षण कार्यक्रम में वीरगंज के सामुदायिक आ निजी विद्यालय कैंपस क 10,000 से बेसी छात्रा सबके सहभागिता रह हिनकर कहब रहल अछि। एके साथ 10,000 से बेसी किशोरी सबके आत्मरक्षा के तालिम दऽ कऽ वर्ल्ड रिकॉर्ड सहित गिनीज बुक में अधिक किशोरी के एक साथ तालिम दऽ कऽ महानगर के नाम लिखाबऽ तैयारी समेत भऽ रहल हिनकर कहब छल। एहि तालिम के सफल बनाबऽ समेत तालिम सफल रूप में संपन्न भेल तऽ वीरगंज के नाम अंतर्राष्ट्रीय रूप में चर्चित भेला से आम नगरवासी के समेत कार्यक्रम के सफल बना देबऽ ओ आग्रह केलनि। वीरगंज महानगरपालिका के आयोजना तथा नेपाल भारत सहयोग मंच के समन्वय में भारत के ख्याति प्राप्त मार्शल आर्ट प्रशिक्षक डॉक्टर चित्ता जैनेश सेठी के बजा कऽ सहभागी सबके प्रशिक्षण देबऽ लागल महानगर के उप प्रमुख इम्तियाज आलम जानकारी देलनि। आदर्श नगर रंगशाला में होबऽ लागल प्रशिक्षण के संपूर्ण तैयारी भऽ चुकल आ छात्रा सबके आन ल जाय के समेत व्यवस्था सहित सुरक्षा के व्यवस्था मिलायल गेल महानगरपालिका के निमित्त प्रमुख प्रशासकीय अधिकृत अरविन्द लाल कर्ण जानकारी देलनि। भारत से आयल प्रशिक्षक सेठी अभिनेता, निर्देशक, निर्माता, मार्शल आर्टिस्ट आ फिटनेस प्रशिक्षक समेत रहल छनि। ओ अमिताभ बच्चन, सलमान खान, अजय देवगन, गोविंदा, फरहान अख्तर, ऋतिक रोशन, रेखा, करिश्मा कपूर, रवीना टंडन, माधुरी दीक्षित, रोजन मूर, जैकलिन संगे अधिक बॉलीवुड आ हॉलीवुड स्टार सबके आत्मरक्षा संबंधी प्रशिक्षण देने अछि। प्रधानमन्त्री देवी प्रकोप उद्धार कोषमे सत्तारूढ़ नेपाली कांग्रेस जम्मा कयने 50 लाख रुपैयाँ गायब भेल अछि। प्रधानमन्त्री कार्यालय कार्तिक 26 गते धरि सहयोग केने दाता सबके सूची सार्वजनिक केने, जाहिमे नेपाली कांग्रेस के नाम आ सहयोग कयल गेल रकम उल्लेख नहि रहल अछि। कांग्रेस बाढ़ि भूस्खलन पीड़ित सबके राहत तथा पुनः स्थापना के लेल कहि कऽ गत असोज 20 गते देवी प्रकोप उद्धार कोषमे प्रधानमन्त्री मार्फत 50 लाख रुपैयाँ जम्मा केने छल। उक्त रकम अखन गायब भेल अछि। एहि सम्बन्धमे जिज्ञासा रखने समय कांग्रेस के मुख्य सचिव कृष्ण प्रसाद पौडेल अपने सब द चुकल रकम प्रधानमन्त्री कार्यालयमे जाकऽ बुझ आग्रह केलनि। ओ कहलनि, अपने सब बाढ़ि भूस्खलन पीड़ित सबके लेल कहि कऽ देलहुँ, एहिके बाद थप की भेल अछि ओम्हर प्रधानमन्त्री कार्यालयमे जाकऽ जानकारी लेबल जाय। एहिके बाद एहि सम्बन्धमे प्रधानमन्त्री कार्यालय संग बेर बेर बुझ प्रयास केलो पर आधिकारिक सब सम्पर्कमे आबऽ नहि चाहने छनि। देवी प्रकोप उद्धार कोषमे अखन धरि 86 ठा दाता तथा विवरण नहि खुलल अन्य क कुल 1 अर्ब 89 करोड़ 34 लाख 81 हजार 467 रुपैयाँ जम्मा भेल अछि। साल्ट ट्रेनिंग कॉर्पोरेशन लिमिटेड शाखा कार्यालय धनुषा गत आर्थिक वर्ष 81 80 81 में 18 करोड़ 62 लाख 21 हजार मूल्य बराबर के आयोडीन युक्त नुन बिक्री केने अछि। धनुषा, महोत्तरी तथा सिन्धुली कार्यक्षेत्र रहल ई कार्यालय उक्त 3टा जिलामे अपन 25टा डीलर मार्फत आयोडीन युक्त नुन बिक्री केने। कार्यालय के अनुसार चालू आर्थिक वर्ष के 3 महिना अर्थात साउन, भादो आ असोज में 5 करोड़ 23 लाख मूल्य बराबर के नुन बिक्री केने जानकारी करौने अछि। एहि अवधि में 45,370 बोरा नुन बिक्री कयल गेल अछि। कार्यालय दसैँ, दियाबाती तथा छठि पाबनि के लक्षित क सहूलियत दर के सुपथ मूल्य दोकान समेत सञ्चालन करैत नुन बिक्री केने जानकारी करौने। गत असोज 7 गते से कार्तिक 29 गते धरि सञ्चालन भेल ई सहूलियत दोकान सबसँ अखन धरि 5,600 पैकेट नुन बिक्री करैत 2,61,000 कार्यालय के आमदनी भेल प्रमुख शुभ नारायण शाह जानकारी देलनि। सहूलियत दर के दोकान से 24 प्रति पैकेट तथा डीलर मार्फत 26 प्रति पैकेट रुपया नुन बिक्री भ रहल बतायल गेल अछि। अहिना ई कार्यालय रासायनिक मल के कारोबार समेत करैत आयल प्रमुख शाह जानकारी देलनि। पर्सा प्रहरी बड़का परिणामे भन्सार छल्ले के सामान बरामद केलक अछि। करीब 86 लाख मूल्य बराबर के भन्सार छल्ले के सामान बरामद कयल गेल प्रहरी द्वारा जानकारी देल गेल अछि। विशेष सूचना के आधार में कयल गेल जांच के क्रम में प्रहरी लोड रहल ट्रक सहित भन्सार छल्ली के सामान नियंत्रण में लेने प्रहरी प्रवक्ता दीपक भारती जानकारी देलनि। हिनकर अनुसार प्रहरी वीरगंज महानगरपालिका 8 स्थित घंटाघर चौक से ट्रक के नियंत्रण में लेने अछि। ना 6 ख 551 नंबर के ट्रक में भन्सार छल्ली के सामान सब बरामद भेला से नियंत्रण में लेल गेल प्रहरी प्रवक्ता भारती जानकारी देलनि। कैलाली दिस जाय लागल उक्त ट्रक में बिल बीजक से अधिक खुदरा तथा दवाई सब लोड रहल पर्सा प्रहरी द्वारा जानकारी कराओल गेल अछि। जानमारा उद्योग में दोषी ठहर भ पकड़ायल गण्डकी प्रदेश सभा सांसद राजीव गुरुङ अर्थात दीपक मांगले के दिल्ली बजार कारागार चलान कयल गेल अछि। काठमाडौँ महानगरपालिका सँ पकड़ायल मांगले के प्रहरी के केन्द्रीय अनुसंधान ब्यूरो काठमाडौँ जिला अदालत में पेश केने छल। एहिके बाद जानमारा उद्योग के मुद्दा में अदालत फैसला कार्यान्वयन के लेल हिनका दिल्ली बजार कारागार चलान केने अछि। 2061 वैशाख 31 गते काठमाडौँ में चक्रे मिलन कहल गेल मिलन गुरुङ के धरगर हथियार प्रहार क जानमारा उद्योग के मुद्दा में मांगले के उच्च अदालत पाटन 5 वर्ष कैद सजाय तोकने छल। उक्त फैसला के यह कार्तिक 20 गते सर्वोच्च अदालत सेहो सदर ठहर केने बाद प्रहरी मांगले के नियंत्रण में लेने अछि। राष्ट्रिय गौरव के 456 मेगावाट क्षमता के अपर तमाकोसी हाइड्रो पावर से करोड़ों मूल्य बराबर के विभिन्न सर सामान सब चोरी भेल अछि। बीतल असोज 11 आ 12 गते भेल भीषण वर्षा के बाद आयल बाढ़ि भूस्खलन से क्षति देने संगे बाढ़ स्थल के कंट्रोल वर्लिंग आ सेटलिंग मशीन लगायत के संरचना सब मरम्मत के क्रम में निकालल गेल महत्वपूर्ण सामग्री सब चोरी भेल अपर तमाकोसी हाइड्रो पावर लिमिटेड कर्मचारी यूनियन द्वारा जानकारी देल गेल अछि। यूनियन ध्यान आकर्षण पत्र जारी करैत आयोजना से महत्वपूर्ण सामग्री सब शंकास्पद आ रहस्यमय ढंग से चोरी भेल जानकारी करबैत आवश्यक छानबीन करैत दोषी ऊपर कड़ा कार्यवाही कर अनुरोध समेत केने अछि। तीनू तह के सुरक्षा घेरा भीतर रहल अवस्था में विगत में सेहो आयोजना के करोड़ों रहल सामान सब क्रेन लगायत बहुमूल्य संपत्ति चोरी भेल सर्वविवादित रहल अछि। यद्यपि ऊपर तमाकोसी कंपनी के संपत्ति बेर बेर चोरी निकासी हेनाइ रहस्यमय आ शंकास्पद विषय भेला से अपर तमाकोसी के सार्वजनिक संपत्ति दोहन आ चोरी निकासी केने में संलग्न ऊपर आवश्यक छानबीन करैत दोषी ऊपर कड़ा से कड़ा कानूनी कार्यवाही के लेल ई यूनियन संबंधित पक्ष संग जोरदार मांग केने ध्यान आकर्षण पत्र में उल्लेख कयल गेल अछि। बांध स्थल के क्षतिग्रस्त कंट्रोल वर्लिंग आ सेटलिंग मशीन लगायत के संरचना सब मरम्मत के क्रम में निकालल गेल जीर्ण रहल विद्युतीय उपकरण तामा, लोहा, अल्युमिनियम आ अन्य धातुजन्य कबाड़ी सामग्री सब चोरी भेल यूनियन के अध्यक्ष शेष नारायण श्रेष्ठ जानकारी देलनि। चोरी भेल ई सामग्री सब करोड़ों मूल्य रहल अपर तमाकोसी हाइड्रो पावर लिमिटेड कंपनी के संपत्ति भेल हिनकर कहब छल। यूनियन के अध्यक्ष शेष नारायण श्रेष्ठ आ महासचिव राजकुमार श्रेष्ठ द्वारा संयुक्त रूप में हस्ताक्षर कयल गेल ध्यान आकर्षण पत्र में उल्लेख कयल गेल अछि। नेकपा एमाले के महासचिव शंकर पोखरेल राजनीतिक अस्तित्व के लेल बड़का दल बीच सहकार्य भेल जानकारी देलनि। मंगल दिन विराटनगर में संचारकर्मी सब संग बातचीत करैत महासचिव पोखरेल जनता के मैंडेट विपरीत छोट दल सब शासन करैत एला सब बड़का दल बीच राजनीतिक स्थायित्व के लेल सहकार्य भेल जानकारी देलनि। महासचिव पोखरेल मैजिक नंबर कहैत छोट दल के शासन कर प्रवृत्ति रोक निर्वाचन प्रणाली में सुधार कर ऊपर जोर देलनि। ओ संविधान संशोधन आ आर्थिक सुधार के मुख्य एजेंडा बनाकर एमाले आ कांग्रेस सरकार बनेने हिनकर कहब अछि। निराशा छैन म भन्दिनँ, जनतामा बढ्दै गएको निराशालाई चिर्नु जरुरी छ भन्ने ठानेरै प्रमुख दलहरू मिल्नुको एउटा महत्त्वपूर्ण कारण पनि त्यो हो। निराशा चिर्नु भनेको के होइन भन्दाखेरि प्रमुख दलहरू सरकारमा जानु मात्रै होइन, के कारणले हामीले खोजेको चाहिँ डेलिभरी दिन सकेनौँ ती कारणहरू पहिचान गर्ने र त्यसलाई सुधार गर्ने कुरा पनि हो। त्यस अर्थमा प्रमुख दलहरू मिल्नुको उद्देश्य भनेको के हो त भन्दाखेरि राजनीतिक स्थायित्वको आधार खोज्ने कुरा हो। आज राजनीतिक अस्थिरता र अराजकताले जुन प्रकारले समाजले पीडा बिहोरिरहेको छ त्यसबाट समाजलाई मुक्त गर्नका लागि नै प्रमुख दलहरू मिल्ने भन्ने कुरालाई हामीले आवश्यक ठान्यौँ। त्यस आधारमा अगाडि बढ्यौँ। साना दलहरूले चाहिँ म्याजिक नम्बर पायो भन्ने अर्थमा शासन गर्ने जुन परिपाटी नेपालको लोकतन्त्रमा हामीले बेहोर्यौँ त्यो अन्त्य हुनुपर्दछ। शासन गर्ने भनेको जनताले पत्याएका दलहरूले हो, जसले जनताको जनादेश प्राप्त गर्दछ त्यसले शासन गर्ने स्थिति किन बनेन नेपालमा भन्दाखेरि चाहिँ धेरै दलहरूको जनमत बाँडी, त्यसर्थ प्रमुख दलहरू चाहिँ कम्प्रोमाइज गर्न बाध्य भए। प्रमुख दलहरू कम्प्रोमाइज गर्न नसक्ने लोकतन्त्र खोज्यो हामीले, जसमा जनताको जनादेश सही ढङ्गले शासकीय नेतृत्वमा रूपान्तरित हुन सकोस्। त्यो चिजको अभाव त छ त, त्यही चिज अन्त्य गर्न खोज्यो। त्यसका लागि चाहिँ साना भन्ने कुरा भएन, सानाहरूले चाहिँ विकल्प दिन सक्दछन्, नीतिको नेतृत्व दिन सक्दछन् भने ठुलो भए भइहाल्यो नि त। ठुलो बन्ने कुरा त रोकिया त छैन, तर सानो भएर शासन गर्ने कुरा चाहिँ उचित होइन। लोकतन्त्रमा सानो हुँदै म्याजिक नम्बर ठुलो हवाला दिएर चाहिँ अरू दलमाथि शासन गर्न खोज्ने जे परिपाटी छ त्यो चाहिँ अन्त्य हुनुपर्छ। महासचिव पोखरेल 84 के निर्वाचन से पहिने ही संविधान संशोधन के काज सम्पन्न हैत जानकारी देलनि। संविधान संशोधन के लेल अन्य दल सब संग जल्दिए छलफल हैत हिनकर कहब छल। टुडे समाचार में अब आर्थिक संबंधी समाचार। नेपाली बजार में आइ मंगल दिन सोन चांदी के दाम घटल अछि। सोमदिन प्रति तोला 1000 रुपैया से घटल सोन के दाम आइ प्रति तोला 2400 रुपैया से घटल अछि। नेपाल सोन चानी व्यवसायी महासंघ के अनुसार आइ छापावाल सोना प्रति तोला 1,62,600 में कारोबार भ रहल अछि। सोमदिन छापावाल सोन प्रति तोला 1,65,000 रुपैया में कारोबार भेल छल। अहिना मंगल दिन चांदी के दाम सेहो घटल अछि। सोमदिन प्रति तोला 1955 रुपैया में कारोबार भेल चांदी आइ मंगल दिन प्रति तोला 1925 रुपैया में किनबेच भ रहल अछि। ई दाम एहिसँ पहिनका दिन के तुलना में 30 रुपैया सँ घटल अछि। संगे आइ अंतर्राष्ट्रीय बाजार में सोन प्रति औस 2618 अमेरिकी डॉलर में कारोबार भ रहल अछि। बेस तऽ टुडे समाचार अखन के लेल एतबा। पुनः दोसर समाचार लऽ कऽ उपस्थित हेबेटा करब। तखन देर के लेल हम सपना विदा मांगै छी। देखैत रही टीवी टुडे जनकपुर। नमस्कार। नमस्कार, टुडे समाचार में अपने सब गोटे के स्वागत है। हम सपना समाचार शुरू करी। जनकपुर आबि रहल बस दुर्घटना भेल मुख्य प्रशंसा। पोखरा से जनकपुर दिस आबि रहल यात्रु वाहक बस रौतहट में दुर्घटना भेल अछि। आइ भिनसर पूर्व पश्चिम लोकमार्ग के चंद्रपुर नगरपालिका 2 लचका नजदीक ग 1 ख 5807 नंबर के बस बाट काटि रहल नरिया के बचाव प्रयास केने समय दुर्घटना भेल प्रहरी जानकारी देने अछि। रौतहट प्रहरी के प्रवक्ता डीएसपी दीपक राय के अनुसार बस में 20 गोटे यात्रु सवार रहल छल, जाहिमे 12 गोटे यात्रु घायल भेल छनि। बस के चालक दोलखा सैलुङ गाउँपालिका 8 निवासी पदम बहादुर बस्नेत आ सह चालक 12 के करैयामाई गाउँपालिका 7 रहनिहार सूरज पौडेल के प्रहरी चौकी पौराही नियंत्रण में राखि कऽ थप अनुसंधान कऽ रहल अछि। एम्हर घायल भेल सबमे तनहु शुक्ला नगरपालिका 5 के 46 बरखक फिरोज नवाफ, हिनकर कन्या 43 बरखक रूबी खातून रह छनि। संगे कास्की वडा नंबर 5 रहनिहार 19 बरखक रोशनी रोका, जिला धनुषा जनकपुर वडा नंबर 4 रहनिहार रूपेश ठाकुर के कन्या 27 बरखक राखी शर्मा, जनकनंदनी गाउँपालिका वडा नंबर 1 रहनिहार 49 बरखक मोहम्मद अली खान, अहिना भरतपुर 2 रहनिहार 22 बरखक विश्वदीप सेराई, जिला महोत्तरी लोहारपट्टी नगरपालिका वडा नंबर 5 रहनिहार 18 बरखक त्रिदेव झा, जिला स्याङ्जा पुतली बजार वडा नंबर 3 रहनिहार 18 बरखक प्रतीक्षा काफले, चितवन भरतपुर 11 रहनिहार 27 बरखक ईश्वर खनाल, संगे जिला धनुषा क्षीरेश्वरनाथ नगरपालिका 5 रहनिहार 28 बरखक भरत कुमार राम, महोत्तरी लोहारपट्टी नगरपालिका 5 रहनिहार श्याम नारायण झा, जिला रौतहट गठिमाई नगरपालिका वडा नंबर 4 रहनिहार 21 बरखक ध्रुव यादव रहल अछि। जिला प्रहरी कार्यालय रौतहट के अनुसार घायल मध्ये 1 गोटे के अवस्था गंभीर, 3 गोटे के मध्यम आ बाकी 8 गोटे के सामान्य देखल गेल अछि। हिनकर सबके विभिन्न अस्पताल में इलाज भ रहल प्रहरी जानकारी देने अछि। रौतहट के चंद्रपुर 4 स्थित पूर्व पश्चिम राजमार्ग के पश्चिम दिश के लचका में मंगल दिन मोटरसाइकिल दुर्घटना में 1 गोटे के मृत्यु भेल अछि। लचका नजीक सरलाही से निजगढ़ दिश जा रहल प्रदेश 2 0 2 0 0 4 पर 7049 नंबर के मोटरसाइकिल बाट से नीचा खसि कऽ दुर्घटना भेल में चालक सरलाही के परसा गाउँपालिका 6 रहनिहार 27 बरखक साजिद अंसारी के मृत्यु भेल इलाका प्रहरी कार्यालय चंद्रनिगाहपुर जानकारी देने अछि। दुर्घटना में पड़ि कऽ घायल अंसारी के इलाज के लेल चंद्रनिगाहपुर स्थित अस्पताल लऽ गेल गेल में चिकित्सक मृत्यु घोषणा केने छल। प्रहरी के अनुसार अंसारी चलेने मोटरसाइकिल अनियंत्रित भऽ कऽ राजमार्ग से नीचा खसल छल। घटना लगते ट्रैफिक प्रहरी टोली घटनास्थल में पहुंचल छल तऽ घटना संबंध में अखन थप अनुसंधान समेत भऽ रहल प्रहरी जानकारी देने अछि। वीरगंज महानगरपालिका एके साथ 10,000 से अधिक किशोरी सबके आत्मरक्षा के लेल तालिम देबऽ लागल अछि। महानगर भीतर के कक्षा 6 से लऽ कऽ 12 धरि के छात्रा सबके तालिम देबऽ लागल महानगरपालिका के प्रमुख राजेश मान सिंह जानकारी देलनि। बुध दिन भिनसर 10 बजे से शुरू होबऽ लागल प्रशिक्षण कार्यक्रम में वीरगंज के सामुदायिक आ निजी विद्यालय कैंपस क 10,000 से बेसी छात्रा सबके सहभागिता रह हिनकर कहब रहल अछि। एक साथ 10,000 से बेसी किशोरी सबके आत्मरक्षा के तालिम द कऽ वर्ल्ड रिकॉर्ड सहित गिनीज बुक में अधिक किशोरी के एक साथ तालिम द कऽ महानगर के नाम लिखावत तैयारी समेत भऽ रहल हिनकर कहब छल। एहि तालिम के सफल बनाबऽ समेत तालिम सफल रूप में सम्पन्न भेल तऽ वीरगंज के नाम अंतर्राष्ट्रीय रूप में चर्चित भेला से आम नगरवासी के समेत कार्यक्रम के सफल बना देब ओ आग्रह केलनि। वीरगंज महानगरपालिका के आयोजना तथा नेपाल भारत सहयोग मंच के समन्वय में भारत के ख्याति प्राप्त मार्शल आर्ट प्रशिक्षक डॉक्टर चित्ता जैनेश सेठी के बजा कऽ सहभागी सबके प्रशिक्षण देबऽ लागल महानगर के उप प्रमुख इम्तियाज आलम जानकारी देलनि। आदर्श नगर रंगशाला में होबऽ लागल प्रशिक्षण के संपूर्ण तैयारी भऽ चुकल आ छात्रा सबके आन ल जाय के समेत व्यवस्था सहित सुरक्षा के व्यवस्था मिलायल गेल महानगरपालिका के निमित्त प्रमुख प्रशासकीय अधिकृत अरविंद्र लाल कर्ण जानकारी देलनि। भारत से आयल प्रशिक्षक सेठी अभिनेता, निर्देशक, निर्माता, मार्शल आर्टिस्ट आ फिटनेस प्रशिक्षक समेत रहल छनि। ओ अमिताभ बच्चन, सलमान खान, अजय देवगन, गोविंदा, फरहान अख्तर, ऋतिक रोशन, रेखा, करिश्मा कपूर, रवीना टंडन, माधुरी दीक्षित, रोजन मूर, जैकलिन संगे अधिक बॉलीवुड आ हॉलीवुड स्टार सबके आत्मरक्षा संबंधी प्रशिक्षण देने अछि। प्रधानमन्त्री देवी प्रकोप उद्धार कोषमे सत्तारूढ़ नेपाली कांग्रेस जमा कयने 50 लाख रुपैया गायब भेल अछि। प्रधानमन्त्री कार्यालय कार्तिक 26 गते धरि सहयोग केने दाता सबके सूची सार्वजनिक केने, जाहिमे नेपाली कांग्रेस के नाम आ सहयोग कयल गेल रकम उल्लेख नहि रहल अछि। कांग्रेस बाढ़ि भूस्खलन पीड़ित सबके राहत तथा पुनर्स्थापना के लेल कहि कऽ गत असोज 20 गते देवी प्रकोप उद्धार कोषमे प्रधानमन्त्री मार्फत 50 लाख रुपैया जमा केने छल। उक्त रकम अखन गायब भेल अछि। एहि सम्बन्धमे जिज्ञासा रखने समय कांग्रेस के मुख्य सचिव कृष्ण प्रसाद पौडेल अपने सब द चुकल रकम प्रधानमन्त्री कार्यालय में जाकऽ बुझ आग्रह केलनि। ओ कहलनि, अपने सब बाढ़ि भूस्खलन पीड़ित सबके लेल कहि कऽ देलहुँ, एहिके बाद थप की भेल अछि ओम्हर प्रधानमन्त्री कार्यालय में जाकऽ जानकारी लेबल जाय। एहिके बाद एहि सम्बन्धमे प्रधानमन्त्री कार्यालय संग बेर बेर बुझ प्रयास केलो पर आधिकारिक सब संपर्क में आबऽ नहि चाहने छनि। देवी प्रकोप उद्धार कोषमे अखन धरि 86 ठा दाता तथा विवरण नहि खुलल अन्य क कुल 1 अर्ब 89 करोड़ 34 लाख 81,467 रुपैया जम्मा भेल अछि। साल्ट ट्रेनिंग कॉर्पोरेशन लिमिटेड शाखा कार्यालय धनुषा गत आर्थिक वर्ष 81 80 81 में 18 करोड़ 62 लाख 21 हजार मूल्य बराबर के आयोडीन युक्त नुन बिक्री केने अछि। धनुषा, महोत्तरी तथा सिन्धुली कार्यक्षेत्र रहल ई कार्यालय उक्त 3टा जिला में अपन 25टा डीलर मार्फत आयोडीन युक्त नुन बिक्री केने। कार्यालय के अनुसार चालू आर्थिक वर्ष के 3 महीना अर्थात साउन, भादो आ असोज में 5 करोड़ 23 लाख मूल्य बराबर के नुन बिक्री केने जानकारी करौने अछि। एहि अवधि में 45,370 बोरा नुन बिक्री कयल गेल अछि। कार्यालय दसैँ, दियाबाती तथा छठि पाबनि के लक्षित कऽ सहूलियत दर के सुपथ मूल्य दोकान समेत सञ्चालन करैत नुन बिक्री केने जानकारी करौने। गत असोज 7 गते से कार्तिक 29 गते धरि सञ्चालन भेल ई सहूलियत दोकान सबसँ अखन धरि 5,600 पैकेट नुन बिक्री करैत 2,61,000 कार्यालय के आमदनी भेल प्रमुख शुभ नारायण शाह जानकारी देलनि। सहूलियत दर के दोकान से 24 प्रति पैकेट तथा डीलर मार्फत 26 प्रति पैकेट रुपया नुन बिक्री भऽ रहल बतायल गेल अछि। अहिना ई कार्यालय रासायनिक मॉल के कारोबार समेत करैत आयल प्रमुख शाह जानकारी देलनि। पर्सा प्रहरी बड़का परिणाममे भन्सार छले के सामान बरामद केलक अछि। करीब 86 लाख मूल्य बराबर के भन्सार छली के सामान बरामद कयल गेल प्रहरी द्वारा जानकारी देल गेल अछि। विशेष सूचना के आधार में कयल गेल जांच के क्रम में प्रहरी लोड रहल ट्रक सहित भन्सार छली के सामान नियंत्रण में लेने प्रहरी प्रवक्ता दीपक भारती जानकारी देलनि। हिनकर अनुसार प्रहरी वीरगंज महानगरपालिका 8 स्थित घंटाघर चौक से ट्रक के नियंत्रण में लेने अछि। ना 6 ख 551 नंबर के ट्रक में भन्सार छली के सामान सब बरामद भेला से नियंत्रण में लेल गेल प्रहरी प्रवक्ता भारती जानकारी देलनि। कैलाली दिस जाय लागल उक्त ट्रक में बिल बीजक से अधिक खुदरा तथा दवाई सब लोड रहल पर्चा प्रहरी द्वारा जानकारी कराओल गेल अछि। जानमारा उद्योग में दोषी ठहर भ पकड़ायल गण्डकी प्रदेश सभा सांसद राजीव गुरुङ अर्थात दीपक मांगले के दिल्ली बजार कारागार चलान कयल गेल अछि। काठमाडौँ महानगरपालिका सँ पकड़ायल मांगले के प्रहरी के केन्द्रीय अनुसंधान ब्यूरो काठमाडौँ जिला अदालत में पेश केने छल। एहिके बाद जानमारा उद्योग के मुद्दा में अदालत फैसला कार्यान्वयन के लेल हिनका दिल्ली बजार कारागार चलान केने अछि। 2061 वैशाख 31 गते काठमाडौँ में चक्रे मिलन कहल गेल मिलन गुरुङ के धरगर हथियार प्रहार क जानमारा उद्योग के मुद्दा में मांगले के उच्च अदालत पाटन 5 वर्ष कैद सजाय तोकने छल। उक्त फैसला के यह कार्तिक 20 गते सर्वोच्च अदालत सेहो सदर ठहर केने बाद प्रहरी मांगले के नियंत्रण में लेने अछि। राष्ट्रीय गौरव के 456 मेगावाट क्षमता के अपर तमाकोसी हाइड्रो पावर से करोड़ों मूल्य बराबर के विभिन्न सर सामान सब चोरी भेल अछि। बीतल असोज 11 आ 12 गते भेल भीषण वर्षा के बाद आयल बाढ़ि भूस्खलन से क्षति देने संगे बाद स्थल के कंट्रोल वर्लिंग आ सेटलिंग मशीन लगायत के संरचना सब मरम्मत के क्रम में निकालल गेल महत्वपूर्ण सामग्री सब चोरी भेल अपर तमाकोसी हाइड्रो पावर लिमिटेड कर्मचारी यूनियन द्वारा जानकारी देल गेल अछि। यूनियन ध्यान आकर्षण पत्र जारी करैत आयोजना से महत्वपूर्ण सामग्री सब शंकास्पद आ रहस्यमय ढंग से चोरी भेल जानकारी करबैत आवश्यक छानबीन करैत दोषी ऊपर कड़ा कार्यवाही कर अनुरोध समेत केने अछि। तीनू तह के सुरक्षा घेरा भीतर रहल अवस्था में विगत में सेहो आयोजना के करोड़ों रहल सामान सब क्रेन लगायत बहुमूल्य संपत्ति चोरी भेल सर्वविवादित रहल अछि। यद्यपि ऊपर तमाकोसी कंपनी के संपत्ति बेर बेर चोरी निकासी हेनाइ रहस्यमय आ शंकास्पद विषय भेला से अपर तमाकोसी के सार्वजनिक संपत्ति दोहन आ चोरी निकासी केने में संलग्न ऊपर आवश्यक छानबीन करैत दोषी ऊपर कड़ा से कड़ा कानूनी कार्यवाही के लेल ई यूनियन संबंधित पक्ष संग जोरदार मांग केने ध्यान आकर्षण पत्र में उल्लेख कयल गेल अछि। बांध स्थल के क्षतिग्रस्त कंट्रोल वर्निंग आ सेटलिंग मशीन लगायत के संरचना सब मरम्मत के क्रम में निकालल गेल जीर्ण रहल विद्युतीय उपकरण तामा, लोहा, एल्युमिनियम आ अन्य धातुजन्य कबाड़ी सामग्री सब चोरी भेल यूनियन के अध्यक्ष शेष नारायण श्रेष्ठ जानकारी देलनि। चोरी भेल ई सामग्री सब करोड़ों मूल्य रहल अपर तमाकोसी हाइड्रो पावर लिमिटेड कंपनी के संपत्ति भेल हिनकर कहब छल। यूनियन के अध्यक्ष शेष नारायण श्रेष्ठ आ महासचिव राजकुमार श्रेष्ठ द्वारा संयुक्त रूप में हस्ताक्षर कयल गेल ध्यान आकर्षण पत्र में उल्लेख कयल गेल अछि। नेकपा एमाले के महासचिव शंकर पोखरेल राजनीतिक अस्तित्व के लेल बड़का दल बीच सहकार्य भेल जानकारी देलनि। मंगल दिन विराटनगर में संचारकर्मी सब संग बातचीत करैत महासचिव पोखरेल जनता के मैंडेट विपरीत छोट दल सब शासन करैत एला सब बड़का दल बीच राजनीतिक स्थायित्व के लेल सहकार्य भेल जानकारी देलनि। महासचिव पोखरेल मैजिक नंबर कहैत छोट दल के शासन कर प्रवृत्ति रोक निर्वाचन प्रणाली में सुधार कर ऊपर जोर देलनि। ओ संविधान संशोधन आ आर्थिक सुधार के मुख्य एजेंडा बनाकर एमाले आ कांग्रेस सरकार बनेने हिनकर कहब अछि। निराशा छैन म भन्दिनँ, जनतामा बढ्दै गएको निराशालाई चिर्नु जरुरी छ भन्ने ठानेरै प्रमुख दलहरू मिल्नुको एउटा महत्त्वपूर्ण कारण पनि त्यो हो। निराशा चिर्नु भनेको के होइन भन्दाखेरि प्रमुख दलहरू सरकारमा जानु मात्रै होइन, के कारणले हामीले खोजेको चाहिँ डेलिभरी दिन सकेनौँ ती कारणहरू पहिचान गर्ने र त्यसलाई सुधार गर्ने कुरा पनि हो। त्यस अर्थमा प्रमुख दलहरू मिल्नुको उद्देश्य भनेको के हो त भन्दाखेरि राजनीतिक स्थायित्वको आधार खोज्ने कुरा हो। आज राजनीतिक अस्थिरता, र अराजकताले जुन प्रकारले समाजले पीडा बिहोरिरहेको छ त्यसबाट समाजलाई मुक्त गर्नका लागि नै प्रमुख दलहरू मिल्ने भन्ने कुरालाई हामीले आवश्यक ठान्यौँ। त्यस आधारमा अगाडि बढ्यौँ। अब साना दलहरूले चाहिँ म्याजिक नम्बर प्रायो भन्दै अर्थमा शासन गर्ने जुन परिपाटी नेपालको लोकतन्त्रमा हामीले बेहोर्यौँ त्यो अन्त्य हुनुपर्दछ। शासन गर्ने भनेको जनताले पत्याएका दलहरूले हो, जसले जनताको जनादेश प्राप्त गर्दछ त्यसले शासन गर्ने स्थिति किन बनेन नेपालमा भन्दाखेरि चाहिँ धेरै दलहरूको जनमत बाँडी, त्यसर्थ प्रमुख दलहरू चाहिँ कम्प्रोमाइज गर्न बाध्य भए। प्रमुख दलहरू कम्प्रोमाइज गर्न नसक्ने लोकतन्त्र खोज्यो हामीले, जसमा जनताको जनादेश सही ढङ्गले शासकीय नेतृत्वमा रूपान्तरित हुन सकोस्। त्यो चिजको अभाव त छ त, त्यही चिज अन्त्य गर्न खोज्यो। त्यसका लागि चाहिँ साना भन्ने कुरा भएन, सानाहरूले चाहिँ विकल्प दिन सक्दछन्, नीतिको नेतृत्व दिन सक्दछन् भने ठुलो भए भइहाल्यो नि त। ठुलो बन्ने कुरा त रोकिया त छैन, तर सानो भएर शासन गर्ने कुरा चाहिँ उचित होइन। लोकतन्त्रमा सानो हुने म्याजिक नम्बर ठुलो हवाला दिएर चाहिँ अरू दलमाथि शासन गर्न खोज्ने जे परिपाटी छ त्यो चाहिँ अन्त्य हुनुपर्छ। महासचिव पोखरेल 84 के निर्वाचन से पहिने ही संविधान संशोधन के कार्य सम्पन्न हैत जानकारी दिलनि। संविधान संशोधन के लेल अन्य दल सब संग जल्दिए छलफल हैत हिनकर कहब छल। टुडे समाचार में अब आर्थिक संबंधी समाचार। नेपाली बजार में आई मंगल दिन सोन चांदी के दाम घटल अछि। सोम दिन प्रति तोला 1000 रुपैया से घटल सोन के दाम आई प्रति तोला 2400 रुपैया से घटल अछि। नेपाल सोन चानी व्यवसायी महासंघ के अनुसार आई छापावाल सोना प्रति तोला 1,62,600 में कारोबार भ रहल अछि। सोम दिन छापावाल सोन प्रति तोला 1,65,000 रुपैया में कारोबार भेल छल। अहिना मंगल दिन चांदी के दाम सेहो घटल अछि। सोम दिन प्रति तोला 1955 रुपैया में कारोबार भेल चांदी आई मंगल दिन प्रति तोला 1925 रुपैया में किन बेच भ रहल अछि। ई दाम एहिसँ पहिनका दिन के तुलना में 30 रुपैया से घटल अछि। संगे आई अंतर्राष्ट्रीय बाजार में सोन प्रति औस 2618 अमेरिकी डॉलर में कारोबार भ रहल अछि। बेस त टुडे समाचार अखन के लेल एतबा। पुनः दोसर समाचार लऽ कऽ उपस्थित होबेटा करब, तखन देर के लेल हम सपना विदा मांगै छी। देखैत रही टीवी टुडे जनकपुर। नमस्कार। नमस्कार, टुडे समाचार में अपने सब गोटे के स्वागत है। हम सपना समाचार शुरू करी। जनकपुर आबि रहल बस दुर्घटना भेल मुख्य प्रशंसा। पोखरा से जनकपुर दिस आबि रहल यात्रु वाहक बस रौतहट में दुर्घटना भेल अछि। आई भिनसर पूर्व पश्चिम लोकमार्ग के चंद्रपुर नगरपालिका 2 लचका नजदीक ग 1 ख 5807 नंबर के बस बाट काटि रहल नरिहा के बचाव प्रयास केने समय दुर्घटना भेल प्रहरी जानकारी देने अछि। रौतहट प्रहरी के प्रवक्ता डीएसपी दीपक राय के अनुसार बस में 20 गोटे यात्रु सवार रहल छल, जाहिमे 12 गोटे यात्रु घायल भेल छनि। बस के चालक दोलखा सैलुङ गाउँपालिका 8 निवासी पदम बहादुर बस्नेत आ सह चालक 12 के करैयामाई गाउँपालिका 7 रहनिहार सुरेश पौडेल के प्रहरी चौकी पौराही नियंत्रण में राखि थप अनुसंधान क रहल अछि। एम्हर घायल भेल सबमे तनहु शुक्ला नगरपालिका 5 के 46 वर्षक फिरोज नवाफ, हिनकर कन्या 43 वर्षक रूबी खातुन छनि। संगे कास्की वडा नम्बर 5 रहनिहार 19 वर्षक रोशनी रोका, जिला धनुषा जनकपुर वडा नम्बर 4 रहनिहार रूपेश ठाकुर के कन्या 27 वर्षक राखी शर्मा, जनकनन्दनी गाउँपालिका वडा नम्बर 1 रहनिहार 49 वर्षक मोहम्मद अली खान, अहिना भरतपुर 2 रहनिहार 22 वर्षक विश्वदीप सेराई, जिला महोत्तरी लोहारपट्टी नगरपालिका वडा नम्बर 5 रहनिहार 18 वर्षक त्रिदेव झा, जिला स्याङ्जा पुतली बजार वडा नम्बर 3 रहनिहार 18 वर्षक प्रतीक्षा काफले, चितवन भरतपुर 11 रहनिहार 27 वर्षक ईश्वर खनाल, संगे जिला धनुषा क्षीरेश्वरनाथ नगरपालिका 5 रहनिहार 28 वर्षक भरत कुमार राम, महोत्तरी लोहारपट्टी नगरपालिका 5 रहनिहार श्याम नारायण झा जिला रौतहट गठिमाई नगरपालिका वडा नम्बर 4 रहनिहार 21 वर्षक ध्रुव यादव रहल अछि। जिला प्रहरी कार्यालय रौतहट के अनुसार घायल मध्ये 1 गोटे के अवस्था गंभीर, 3 गोटे के मध्यम आ बाकी 8 गोटे के सामान्य देखल गेल अछि। हिनकर सबके विभिन्न अस्पताल में इलाज भ रहल प्रहरी जानकारी देने। रौतहट के चंद्रपुर 4 स्थित पूर्व पश्चिम राजमार्ग के पश्चिम दिश के लचका में मंगल दिन मोटरसाइकिल दुर्घटना में 1 गोटे के मृत्यु भेल अछि। लचका नजीक सरलाही से निजगढ़ दिश जा रहल प्रदेश 2 0 2 0 0 4 पर 7049 नंबर के मोटरसाइकिल बाट से नीचा खसि कऽ दुर्घटना भेल में चालक सरलाही के परसा गाउँपालिका 6 रहनिहार 27 वर्षक साजिद अंसारी के मृत्यु भेल इलाका प्रहरी कार्यालय चंद्रनिगाहपुर जानकारी देने अछि। दुर्घटना में पड़िकऽ घायल अंसारी के इलाज के लेल चंद्रनिगाहपुर स्थित अस्पताल लऽ गेल में चिकित्सक मृत्यु घोषणा केने छल। प्रहरी के अनुसार अंसारी चलेने मोटरसाइकिल अनियंत्रित भऽ कऽ राजमार्ग से नीचा खसल छल। घटना लगते ट्राफिक प्रहरी टोली घटनास्थल में पहुँचल छल तऽ घटना संबंध में अखन थप अनुसंधान समेत भऽ रहल प्रहरी जानकारी देने अछि। वीरगंज महानगरपालिका एके साथ 10,000 से अधिक किशोरी सबके आत्मरक्षा के लेल तालिम देबऽ लागल अछि। महानगर भीतर के कक्षा 6 से लऽ कऽ 12 धरि के छात्रा सबके तालिम देबऽ लागल महानगरपालिका के प्रमुख राजेश मान सिंह जानकारी देलनि। बुध दिन भिनसर 10 बजे से शुरू होबऽ लागल प्रशिक्षण कार्यक्रम में वीरगंज के सामुदायिक आ निजी विद्यालय कैंपस क 10,000 से बेसी छात्रा सबके सहभागिता रह हिनकर कहब रहल अछि। एके साथ 10,000 से बेसी किशोरी सबके आत्मरक्षा के तालिम द कऽ वर्ल्ड रिकॉर्ड सहित गिनीज बुक में अधिक किशोरी के एक साथ तालिम द कऽ महानगर के नाम लिखाबऽ तैयारी समेत भऽ रहल हिनकर कहब छल। एहि तालिम के सफल बनाबऽ समेत तालिम सफल रूप में संपन्न भेल तऽ वीरगंज के नाम अंतर्राष्ट्रीय रूप में चर्चित भेला से आम नगरवासी के समेत कार्यक्रम के सफल बना देबऽ ओ आग्रह केलनि। वीरगंज महानगरपालिका के आयोजना तथा नेपाल भारत सहयोग मंच के समन्वय में भारत के ख्याति प्राप्त मार्शल आर्ट प्रशिक्षक डॉक्टर चित्ता जैनेश सेठी के बजा कऽ सहभागी सबके प्रशिक्षण देबऽ लागल महानगर के उप प्रमुख इम्तियाज आलम जानकारी देलनि। आदर्श नगर रंगशाला में होबऽ लागल प्रशिक्षण के संपूर्ण तैयारी भऽ चुकल आ छात्रा सबके आन ल जाय के समेत व्यवस्था सहित सुरक्षा के व्यवस्था मिलायल गेल महानगरपालिका के निमित्त प्रमुख प्रशासकीय अधिकृत अरविंद्र लाल कर्ण जानकारी देलनि। भारत से आयल प्रशिक्षक सेठी अभिनेता, निर्देशक, निर्माता, मार्शल आर्टिस्ट आ फिटनेस प्रशिक्षक समेत रहल छनि। ओ अमिताभ बच्चन, सलमान खान, अजय देवगन, गोविंदा, फरहान अख्तर, ऋतिक रोशन, रेखा, करिश्मा कपूर, रवीना टंडन, माधुरी दीक्षित, रोजन मूर, जैकलिन संगे अधिक बॉलीवुड आ हॉलीवुड स्टार सबके आत्मरक्षा संबंधी प्रशिक्षण देने अछि। प्रधानमन्त्री देवी प्रकोप उद्धार कोष में सत्तारूढ़ नेपाली कांग्रेस जमा कयने 50 लाख रुपैया गायब भेल अछि। प्रधानमन्त्री कार्यालय कार्तिक 26 गते धरि सहयोग केने दाता सबके सूची सार्वजनिक केने, जाहिमे नेपाली कांग्रेस के नाम आ सहयोग कयल गेल रकम उल्लेख नहि रहल अछि। कांग्रेस बाढ़ि भूस्खलन पीड़ित सबके राहत तथा पुनर्स्थापना के लेल कहि कऽ गत असोज 20 गते देवी प्रकोप उद्धार कोष में प्रधानमन्त्री मार्फत 50 लाख रुपैया जमा केने छल। उक्त रकम अखन गायब भेल अछि। एहि संबंध में जिज्ञासा रखने समय कांग्रेस के मुख्य सचिव कृष्ण प्रसाद पौडेल अपने सब द चुकल रकम प्रधानमंत्री कार्यालय में जाकऽ बुझ आग्रह केलनि। ओ कहलनि अपने सब बाढ़ि भूस्खलन पीड़ित सबके लेल कहि कऽ देलहुँ, एहिके बाद थप की भेल अछि ओम्हर प्रधानमंत्री कार्यालय में जाकऽ जानकारी लेबल जाय। एहिके बाद एहि संबंध में प्रधानमंत्री कार्यालय संग बेर बेर बुझ प्रयास केलो पर आधिकारिक सब संपर्क में आबऽ नहि चाहले छनि। देवी प्रकोप उद्धार कोष में अखन धरि 86 ठा दाता तथा विवरण नहि खुलल अन्य क कुल 1 अर्ब 89 करोड़ 34 लाख 81 हजार 467 रुपैया जम्मा भेल अछि। साल्ट ट्रेनिंग कॉर्पोरेशन लिमिटेड शाखा कार्यालय धनुषा गत आर्थिक वर्ष 81 में 18 करोड़ 62 लाख 21 हजार मूल्य बराबर के आयोडीन युक्त नुन बिक्री केने अछि। धनुषा, महोत्तरी तथा सिन्धुली कार्यक्षेत्र रहल ई कार्यालय उक्त 3टा जिला में अपन 25टा डीलर मार्फत आयोडीन युक्त नुन बिक्री केनिए। कार्यालय के अनुसार चालू आर्थिक वर्ष के 3 महीना अर्थात साउन, भादो आ असोज में 5 करोड़ 23 लाख मूल्य बराबर के नुन बिक्री केने जानकारी करौनी अछि। एहि अवधि में 45,370 बोरा नुन बिक्री कयल गेल अछि। कार्यालय दसैँ, दियाबाती तथा छठि पाबनि के लक्षित क सहूलियत दर के सुपथ मूल्य दोकान समेत सञ्चालन करैत नुन बिक्री केने जानकारी करौनी अछि। गत असोज 7 गते सँ कार्तिक 29 गते धरि सञ्चालन भेल ई सहूलियत दोकान सबसँ अखन धरि 5,600 पैकेट नुन बिक्री करैत 2,61,000 कार्यालय के आमदनी भेल प्रमुख शुभ नारायण शाह जानकारी देलनि। सहूलियत दर के दोकान सँ 24 प्रति पैकेट तथा डीलर मार्फत 26 प्रति पैकेट रुपया नुन बिक्री भ रहल बतायल गेल अछि। अहिना ई कार्यालय रासायनिक मॉल के कारोबार समेत करैत आयल प्रमुख शाह जानकारी देलनि। पर्सा प्रहरी बड़का परिणामे भन्सार छल्ले के सामान बरामद केलक अछि। करीब 86 लाख मूल्य बराबर के भन्सार छल्ले के सामान बरामद कयल गेल प्रहरी द्वारा जानकारी देल गेल अछि। विशेष सूचना के आधार में कयल गेल जांच के क्रम में प्रहरी लोड रहल ट्रक सहित भन्सार छल्ले के सामान नियंत्रण में लेने प्रहरी प्रवक्ता दीपक भारती जानकारी देलनि। हिनकर अनुसार प्रहरी वीरगंज महानगरपालिका 8 स्थित घंटाघर चौक से ट्रक के नियंत्रण में लेने अछि। ना 6 ख 551 नंबर के ट्रक में भन्सार छल्ले के सामान सब बरामद भेला से नियंत्रण में लेल गेल प्रहरी प्रवक्ता भारती जानकारी देलनि। कैलाली दिस जाय लागल उक्त ट्रक में बिल बीजक से अधिक खुदरा तथा दवाई सब लोड रहल पर्सा प्रहरी द्वारा जानकारी कराओल गेल अछि। जानमारा उद्योग में दोषी ठहर भ पकड़ायल गण्डकी प्रदेश सभा सांसद राजीव गुरुङ अर्थात दीपक मांगले के दिल्ली बजार कारागार चलान कयल गेल अछि। काठमाडौँ महानगरपालिका सँ पकड़ायल मांगले के प्रहरी के केंद्रीय अनुसंधान ब्यूरो काठमाडौँ जिला अदालत में पेश केने छल। एहिके बाद जानमारा उद्योग के मुद्दा में अदालत फैसला कार्यान्वयन के लेल हिनका दिल्ली बजार कारागार चलान केने अछि। 2061 वैशाख 31 गते काठमाडौँ में चक्रे मिलन कहल गेल मिलन गुरुङ के धरगर हथियार प्रहार क जानमारा उद्योग के मुद्दा में मांगले के उच्च अदालत पाटन 5 वर्ष कैद सजाय तोकने छल। उक्त फैसला के यह कार्तिक 20 गते सर्वोच्च अदालत सेहो सदर ठहर केने बाद प्रहरी मांगले के नियंत्रण में लेने अछि। राष्ट्रीय गौरव के 456 मेगावाट क्षमता के अपर तमाकोसी हाइड्रो पावर से करोड़ों मूल्य बराबर के विभिन्न सर सामान सब चोरी भेल अछि। बीतल असोज 11 आ 12 गते भेल भीषण वर्षा के बाद आयल बाढ़ि भूस्खलन से क्षति देने संगे बाढ़ स्थल के कंट्रोल वर्लिंग आ सेटलिंग मशीन लगायत के संरचना सब मरम्मत के क्रम में निकालल गेल महत्वपूर्ण सामग्री सब चोरी भेल अपर तमाकोसी हाइड्रो पावर लिमिटेड कर्मचारी यूनियन द्वारा जानकारी देल गेल अछि। यूनियन ध्यान आकर्षण पत्र जारी करैत आयोजना से महत्वपूर्ण सामग्री सब शंकास्पद आ रहस्यमय ढंग से चोरी भेल जानकारी करबैत आवश्यक छानबीन करैत दोषी ऊपर कड़ा कार्यवाही कर अनुरोध समेत केने अछि। तीनू तह के सुरक्षा घेरा भीतर रहल अवस्था में विगत में सेहो आयोजना के करोड़ों रहल सामान सब क्रेन लगायत बहुमूल्य संपत्ति चोरी भेल सर्वविवादित रहल अछि। यद्यपि ऊपर तमाकोसी कंपनी के संपत्ति बेर बेर चोरी निकासी हेनाइ रहस्यमय आ शंकास्पद विषय भेला से अपर तमाकोसी के सार्वजनिक संपत्ति दोहन आ चोरी निकासी केने में संलग्न ऊपर आवश्यक छानबीन करैत दोषी ऊपर कड़ा से कड़ा कानूनी कार्यवाही के लेल ई यूनियन संबंधित पक्ष संग जोरदार मांग केने ध्यान आकर्षण पत्र में उल्लेख कयल गेल अछि। बांध स्थल के क्षतिग्रस्त कंट्रोल वर्निंग आ सेटलिंग मशीन लगायत के संरचना सब मरम्मत के क्रम में निकालल गेल जीर्ण रहल विद्युतीय उपकरण तामा, लोहा, अल्युमिनियम आ अन्य धातुजन्य कबाड़ी सामग्री सब चोरी भेल यूनियन के अध्यक्ष शेष नारायण श्रेष्ठ जानकारी देलनि। चोरी भेल ई सामग्री सब करोड़ों मूल्य रहल अपर तमाकोसी हाइड्रो पावर लिमिटेड कंपनी के संपत्ति भेल हिनकर कहब छल। यूनियन के अध्यक्ष शेष नारायण श्रेष्ठ आ महासचिव राजकुमार श्रेष्ठ द्वारा संयुक्त रूप में हस्ताक्षर कयल गेल ध्यान आकर्षण पत्र में उल्लेख कयल गेल अछि। नेकपा एमाले के महासचिव शंकर पोखरेल राजनीतिक अस्तित्व के लेल बड़का दल बीच सहकार्य भेल जानकारी देलनि। मंगलदिन विराटनगर में संचारकर्मी सब संग बातचीत करैत महासचिव पोखरेल जनता के मैंडेट विपरीत छोट दल सब शासन करैत एला सब बड़का दल बीच राजनीतिक स्थायित्व के लेल सहकार्य भेल जानकारी देलनि। महासचिव पोखरेल मैजिक नंबर कहैत छोट दल के शासन कर प्रवृत्ति रोक निर्वाचन प्रणाली में सुधार कर ऊपर जोर देलनि। ओ संविधान संशोधन आ आर्थिक सुधार के मुख्य एजेंडा बनाकर एमाले आ कांग्रेस सरकार बनेने हिनकर कहब अछि। निराशा छैन म भन्दिनँ, जनतामा बढ्दै गएको निराशालाई चिर्नु जरुरी छ भन्ने ठानेरै प्रमुख दलहरू मिल्नुको एउटा महत्त्वपूर्ण कारण पनि त्यो हो। निराशा चिर्नु भनेको के होइन भन्दाखेरि प्रमुख दलहरू सरकारमा जानु मात्रै होइन, के कारणले हामीले खोजेको चाहिँ डेलिभरी दिन सकेनौँ ती कारणहरू पहिचान गर्ने र त्यसलाई सुधार गर्ने कुरा पनि हो। त्यस अर्थमा प्रमुख दलहरू मिल्नुको उद्देश्य भनेको के हो त भन्दाखेरि राजनीतिक स्थायित्वको आधार खोज्ने कुरा हो। आज राजनीतिक अस्थिरता र अराजकताले जुन प्रकारले समाजले पीडा बिहोरिरहेको छ त्यसबाट समाजलाई मुक्त गर्नका लागि नै प्रमुख दलहरू मिल्ने भन्ने कुरालाई हामीले आवश्यक ठान्यौँ, त्यस आधारमा अगाडि बढ्यौँ। अब साना दलहरूले चाहिँ म्याजिक नम्बर पायो भन्ने अर्थमा शासन गर्ने जुन परिपाटी नेपालको लोकतन्त्रमा हामीले बेहोर्यौँ त्यो अन्त्य हुनुपर्दछ। शासन गर्ने भनेको जनताले पत्याएका दलहरूले हो, जसले जनताको जनादेश प्राप्त गर्दछ त्यसले शासन गर्ने स्थिति किन बनेन नेपालमा भन्दाखेरि चाहिँ धेरै दलहरूको जनमत बाँडी, त्यसर्थ प्रमुख दलहरू चाहिँ कम्प्रोमाइज गर्न बाध्य भए। प्रमुख दलहरू कम्प्रोमाइज गर्न नसक्ने लोकतन्त्र खोज्यो हामीले, जसमा जनताको जनादेश सही ढङ्गले शासकीय नेतृत्वमा रूपान्तरित हुन सकोस्। त्यो चिजको अभाव त छ त, त्यही चिज अन्त्य गर्न खोज्यो। त्यसका लागि चाहिँ साना भन्ने कुरा भएन, सानाहरूले चाहिँ विकल्प दिन सक्दछन्, नीतिको नेतृत्व दिन सक्दछन् भने ठुलो भए भइहाल्यो नि त, ठुलो बन्ने कुरा त रोकिया त छैन। तर सानो भएर शासन गर्ने कुरा चाहिँ उचित होइन। लोकतन्त्रमा सानो हुँदै म्याजिक नम्बर ठुलो हवाला दिएर चाहिँ अरू दलमाथि शासन गर्न खोज्ने जे परिपाटी छ त्यो चाहिँ अन्त्य हुनुपर्छ। महासचिव पोखरेल 84 के निर्वाचन से पहिने ही संविधान संशोधन के कार्य सम्पन्न हैत जानकारी देलनि। संविधान संशोधन के लेल अन्य दल सब संग जल्दीए छलफल हैत हिनकर कहब छल। टुडे समाचार में अब आर्थिक संबंधी समाचार। नेपाली बजार में आई मंगल दिन सोन चांदी के दाम घटल अछि। सोमदिन प्रति तोला 1000 रुपैया से घटल सोन के दाम आई प्रति तोला 2400 रुपैया से घटल अछि। नेपाल सोन चांदी व्यवसायी महासंघ के अनुसार आई छापावाल सोना प्रति तोला 1,62,600 में कारोबार भ रहल अछि। सोमदिन छापावाल सोन प्रति तोला 1,65,000 रुपैया में कारोबार भेल छल। अहिना मंगल दिन चांदी के दाम सेहो घटल अछि। सोमदिन प्रति तोला 1955 रुपैया में कारोबार भेल चांदी आई मंगल दिन प्रति तोला 1925 रुपैया में किनबेच भ रहल अछि। ई दाम एहिसँ पहिनका दिन के तुलना में 30 रुपैया से घटल अछि। संगे आइ अंतर्राष्ट्रीय बाजार में सोन प्रति औस 2618 अमेरिकी डॉलर में कारोबार भ रहल अछि। बेस त टुडे समाचार अखन के लेल एतबा। पुनः दोसर समाचार लऽ कऽ उपस्थित होबेटा करब, तखन देर के लेल हम सपना विदा मांगै छी। देखैत रही टीवी टुडे जनकपुर। नमस्कार। नमस्कार, टुडे समाचार में अपने सब गोटे के स्वागत है। हम सपना समाचार शुरू करी। जनकपुर आबि रहल बस दुर्घटना भेल मुख्य प्रशंसा। पोखरा से जनकपुर दिस आबि रहल यात्रु वाहक बस रौतहट में दुर्घटना भेल अछि। आइ भिनसर पूर्व पश्चिम लोकमार्ग के चंद्रपुर नगरपालिका 2 लचका नजदीक ग 1 ख 5807 नंबर के बस बाट काटि रहल नरिया के बचाव प्रयास केने समय दुर्घटना भेल प्रहरी जानकारी देने अछि। रौतहट प्रहरी के प्रवक्ता डीएसपी दीपक राय के अनुसार बस में 20 गोटे यात्रु सवार रहल छल, जाहिमे 12 गोटे यात्रु घायल भेल छनि। बस के चालक दोलखा सैलुङ गाउँपालिका 8 निवासी पदम बहादुर बस्नेत आ सहचालक बारा के करैयामाई गाउँपालिका 7 रहनिहार सूरज पौडेल के प्रहरी चौकी पौराही नियंत्रण में राखि कऽ थप अनुसंधान कऽ रहल अछि। एम्हर घायल भेल सबमे तनहु शुक्ला नगरपालिका 5 के 46 वर्षक फिरोज नवाफ, हिनकर कन्या 43 वर्षक रूबी खातून रह संगे कास्की वडा नम्बर 5 रहनिहार 19 वर्षक रोशनी रोका, जिला धनुषा जनकपुर वडा नम्बर 4 रहनिहार रूपेश ठाकुर के कन्या 27 वर्षक राखी शर्मा, जनकनन्दनी गाउँपालिका वडा नम्बर 1 रहनिहार 49 वर्षक मोहम्मद अली खान, अहिना भरतपुर 2 रहनिहार 22 वर्षक विश्वदीप सेराई, जिला महोत्तरी लोहारपट्टी नगरपालिका वडा नम्बर 5 रहनिहार 18 वर्षक त्रिदेव झा, जिला स्याङ्जा पुतली बजार वडा नम्बर 3 रहनिहार 18 वर्षक प्रतीक्षा काफले, चितवन भरतपुर 11 रहनिहार 27 वर्षक ईश्वर खनाल संगे जिला धनुषा क्षीरेश्वरनाथ नगरपालिका 5 रहनिहार 28 वर्षक भरत कुमार राम, महोत्तरी लोहारपट्टी नगरपालिका 5 रहनिहार श्याम नारायण झा, जिला रौतहट गठिमाई नगरपालिका वडा नम्बर 4 रहनिहार 21 वर्षक ध्रुव यादव रहल अछि। जिला प्रहरी कार्यालय रौतहट के अनुसार घायल मध्ये 1 गोटे के अवस्था गंभीर, 3 गोटे के मध्यम आ बाकी 8 गोटे के सामान्य देखल गेल अछि। हिनकर सबके विभिन्न अस्पताल में इलाज भऽ रहल प्रहरी जानकारी देने अछि। रौतहट के चंद्रपुर 4 स्थित पूर्व पश्चिम राजमार्ग के पश्चिम दिश के लचका में मंगल दिन मोटरसाइकिल दुर्घटना में 1 गोटे के मृत्यु भेल अछि। लचका नजिक सर्लाही से निजगढ़ दिश जा रहल प्रदेश 2 0 2 0 0 4 पर 7049 नंबर के मोटरसाइकिल बाट से नीचा खसि कऽ दुर्घटना भेल में चालक सर्लाही के परसा गाउँपालिका 6 रहनिहार 27 वर्षक साजिद अंसारी के मृत्यु भेल इलाका प्रहरी कार्यालय चंद्रनिगाहपुर जानकारी देने अछि। दुर्घटना में पड़ि कऽ घायल अंसारी के इलाज के लेल चंद्रनिगाहपुर स्थित अस्पताल लऽ गेल गेल में चिकित्सक मृत्यु घोषणा केने छल। प्रहरी के अनुसार अंसारी चलेने मोटरसाइकिल अनियंत्रित भऽ राजमार्ग से नीचा खसल छल। घटना लगते ट्राफिक प्रहरी टोली घटनास्थल में पहुंचल छल तऽ घटना संबंध में अखन थप अनुसंधान समेत भऽ रहल प्रहरी जानकारी देने अछि। वीरगंज महानगरपालिका एके साथ 10,000 से अधिक किशोरी सबके आत्मरक्षा के लेल तालिम देबऽ लागल अछि। महानगर भीतर के कक्षा 6 से लऽ कऽ 12 धरि के छात्रा सबके तालिम देबऽ लागल महानगरपालिका के प्रमुख राजेश मान सिंह जानकारी देलनि। बुध दिन भिनसर 10 बजे से शुरू होबऽ लागल प्रशिक्षण कार्यक्रम में वीरगंज के सामुदायिक आ निजी विद्यालय कैंपस क 10,000 से बेसी छात्रा सबके सहभागिता रह हिनकर कहब रहल अछि। एके साथ 10,000 से बेसी किशोरी सबके आत्मरक्षा के तालिम दऽ कऽ वर्ल्ड रिकॉर्ड सहित गिनीज बुक में अधिक किशोरी के एक साथ तालिम दऽ कऽ महानगर के नाम लिखाबऽ तैयारी समेत भऽ रहल हिनकर कहब छल। एहि तालिम के सफल बनाबऽ समेत तालिम सफल रूप में सम्पन्न भेल तऽ वीरगंज के नाम अंतर्राष्ट्रीय रूप में चर्चित भेला से आम नगरवासी के समेत कार्यक्रम के सफल बना देबऽ ओ आग्रह केलनि। वीरगंज महानगरपालिका के आयोजना तथा नेपाल भारत सहयोग मंच के समन्वय में भारत के ख्याति प्राप्त मार्शल आर्ट प्रशिक्षक डॉक्टर चित्ता जैनेश सेठी के बजा कऽ सहभागी सबके प्रशिक्षण देबऽ लागल महानगर के उप प्रमुख इम्तियाज आलम जानकारी देलनि। आदर्श नगर रंगशाला में होबऽ लागल प्रशिक्षण के संपूर्ण तैयारी भऽ चुकल आ छात्रा सबके आन लऽ जाय के समेत व्यवस्था सहित सुरक्षा के व्यवस्था मिलायल गेल महानगरपालिका के निमित्त प्रमुख प्रशासकीय अधिकृत अरविंद्र लाल कर्ण जानकारी देलनि। भारत से आयल प्रशिक्षक सेठी अभिनेता, निर्देशक, निर्माता, मार्शल आर्टिस्ट आ फिटनेस प्रशिक्षक समेत रहल छनि। ओ अमिताभ बच्चन, सलमान खान, अजय देवगन, गोविंदा, फरहान अख्तर, ऋतिक रोशन, रेखा, करिश्मा कपूर, रवीना टंडन, माधुरी दीक्षित, रोजन मूर, जैकलिन संगे अधिक बॉलीवुड आ हॉलीवुड स्टार सबके आत्मरक्षा संबंधी प्रशिक्षण देने अछि। प्रधानमन्त्री देवी प्रकोप उद्धार कोषमे सत्तारूढ़ नेपाली कांग्रेस जम्मा कयने 50 लाख रुपैयाँ गायब भेल अछि। प्रधानमन्त्री कार्यालय कार्तिक 26 गते धरि सहयोग केने दाता सबके सूची सार्वजनिक केने, जाहिमे नेपाली कांग्रेस के नाम आ सहयोग कयल गेल रकम उल्लेख नहि रहल अछि। कांग्रेस बाढ़ि भूस्खलन पीड़ित सबके राहत तथा पुनः स्थापना के लेल कहि क गत असोज 20 गते देवी प्रकोप उद्धार कोष में प्रधानमन्त्री मार्फत 50 लाख रुपैयाँ जम्मा केने छल। उक्त रकम अखन गायब भेल अछि। एहि सम्बन्ध में जिज्ञासा रखने समय कांग्रेस के मुख्य सचिव कृष्ण प्रसाद पौडेल अपने सब द चुकल रकम प्रधानमन्त्री कार्यालय में जाकर बुझ आग्रह केलनि। ओ कहलनि अपने सब बाढ़ि भूस्खलन पीड़ित सबके लेल कहि कऽ देलहुँ, एहिके बाद थप की भेल अछि ओम्हर प्रधानमन्त्री कार्यालय में जाकर जानकारी लेवल जाय। एहिके बाद एहि सम्बन्ध में प्रधानमन्त्री कार्यालय संग बेर बेर बुझ प्रयास केलो पर आधिकारिक सब संपर्क में आबऽ नहि चाहले छनि। देवी प्रकोप उद्धार कोष में अखन धरि 86 ठा दाता तथा विवरण नहि खुलल अन्य क कुल 1 अर्ब 89 करोड़ 34 लाख 81,467 रुपैया जम्मा भेल अछि। साल्ट ट्रेनिंग कॉर्पोरेशन लिमिटेड शाखा कार्यालय धनुषा गत आर्थिक वर्ष 81-81 में 18 करोड़ 62 लाख 21 हजार मूल्य बराबर के आयोडीन युक्त नुन बिक्री केने अछि। धनुषा, महोत्तरी तथा सिन्धुली कार्यक्षेत्र रहल ई कार्यालय उक्त 3टा जिला में अपन 25टा डीलर मार्फत आयोडीन युक्त नुन बिक्री केने। कार्यालय के अनुसार चालू आर्थिक वर्ष के 3 महीना अर्थात साउन, भादो आ असोज में 5 करोड़ 23 लाख मूल्य बराबर के नुन बिक्री केने जानकारी करौने अछि। एहि अवधि में 45,370 बोरा नुन बिक्री कयल गेल अछि। कार्यालय दसैँ, दियाबाती तथा छठि पाबनि के लक्षित क सहूलियत दर के सुपथ मूल्य दोकान समेत सञ्चालन करैत नुन बिक्री केने जानकारी करौने। गत असोज 7 गते सँ कार्तिक 29 गते धरि सञ्चालन भेल ई सहूलियत दोकान सबसँ अखन धरि 5,600 पैकेट नुन बिक्री करैत 2,61,000 कार्यालय के आमदनी भेल प्रमुख शुभ नारायण शाह जानकारी देलनि। सहूलियत दर के दोकान सँ 24 प्रति पैकेट तथा डीलर मार्फत 26 प्रति पैकेट रुपया नुन बिक्री भ रहल बतायल गेल अछि। अहिना ई कार्यालय रासायनिक मॉल के कारोबार समेत करैत आयल प्रमुख शाह जानकारी देलनि। पर्सा प्रहरी बड़का परिणामे भन्सार छल्ले के सामान बरामद केलक अछि। करीब 86 लाख मूल्य बराबर के भन्सार छल्ले के सामान बरामद कयल गेल प्रहरी द्वारा जानकारी देल गेल अछि। विशेष सूचना के आधार में कयल गेल जांच के क्रम में प्रहरी लोड रहल ट्रक सहित भन्सार छल्ले के सामान नियंत्रण में लेने प्रहरी प्रवक्ता दीपक भारती जानकारी देलनि। हिनकर अनुसार प्रहरी वीरगंज महानगरपालिका 8 स्थित घंटाघर चौक से ट्रक के नियंत्रण में लेने अछि। ना 6 ख 551 नंबर के ट्रक में भन्सार छल्ले के सामान सब बरामद भेला से नियंत्रण में लेल गेल प्रहरी प्रवक्ता भारती जानकारी देलनि। कैलाली दिस जाय लागल उक्त ट्रक में बिल बीजक से अधिक खुदरा तथा दवाई सब लोड रहल पर्सा प्रहरी द्वारा जानकारी कराओल गेल अछि। जानमारा उद्योग में दोषी ठहर भ पकड़ायल गण्डकी प्रदेश सभा सांसद राजीव गुरुङ अर्थात दीपक मांगले के दिल्ली बजार कारागार चलान कयल गेल अछि। काठमाडौँ महानगरपालिका सँ पकड़ायल मांगले के प्रहरी के केन्द्रीय अनुसंधान ब्यूरो काठमाडौँ जिला अदालत में पेश केने छल। एहिके बाद जानमारा उद्योग के मुद्दा में अदालत फैसला कार्यान्वयन के लेल हिनका दिल्ली बजार कारागार चलान केने अछि। 2061 वैशाख 31 गते काठमाडौँ में चक्रे मिलन कहल गेल मिलन गुरुङ के धरगर हथियार प्रहार क जानमारा उद्योग के मुद्दा में मांगले के उच्च अदालत पाटन 5 वर्ष कैद सजाय तोकने छल। उक्त फैसला के यह कार्तिक 20 गते सर्वोच्च अदालत सेहो सदर ठहर केने बाद प्रहरी मांगले के नियंत्रण में लेने अछि। राष्ट्रीय गौरव के 456 मेगावाट क्षमता के अपर तमाकोसी हाइड्रो पावर से करोड़ों मूल्य बराबर के विभिन्न सर सामान सब चोरी भेल अछि। बीतल असोज 11 आ 12 गते भेल भीषण वर्षा के बाद आयल बाढ़ि भूस्खलन से क्षति देने संगे बाद स्थल के कंट्रोल वर्लिंग आ सेटलिंग मशीन लगायत के संरचना सब मरम्मत के क्रम में निकालल गेल महत्वपूर्ण सामग्री सब चोरी भेल अपर तमाकोसी हाइड्रो पावर लिमिटेड कर्मचारी यूनियन द्वारा जानकारी देल गेल अछि। यूनियन ध्यान आकर्षण पत्र जारी करैत आयोजना से महत्वपूर्ण सामग्री सब शंकास्पद आ रहस्यमय ढंग से चोरी भेल जानकारी करबैत आवश्यक छानबीन करैत दोषी ऊपर कड़ा कार्यवाही कर अनुरोध समेत केने अछि। तीनू तह के सुरक्षा घेरा भीतर रहल अवस्था में विगत में सेहो आयोजना के करोड़ों रहल सामान सब क्रेन लगायत बहुमूल्य सम्पत्ति चोरी भेल सर्वविवादित रहल अछि। यद्यपि उपर तामाकोशी कंपनी के सम्पत्ति बेर बेर चोरी निकासी हेनाइ रहस्यमय आ शंकास्पद विषय भेलासँ अपर तामाकोशी के सार्वजनिक सम्पत्ति दोहन आ चोरी निकासी केने में संलग्न उपर आवश्यक छानबीन करैत दोषी उपर कड़ा सँ कड़ा कानूनी कार्यवाही के लेल ई यूनियन सम्बन्धित पक्षसँग जोरदार मांग केने ध्यान आकर्षण पत्र में उल्लेख कयल गेल अछि। बांध स्थल के क्षतिग्रस्त कंट्रोल वर्निंग आ सेटलिंग मशीन लगायत के संरचना सब मरम्मत के क्रम में निकालल गेल जीर्ण रहल विद्युतीय उपकरण तामा, लोहा, अल्युमिनियम आ अन्य धातुजन्य कबाड़ी सामग्री सब चोरी भेल यूनियन के अध्यक्ष शेष नारायण श्रेष्ठ जानकारी देलनि। चोरी भेल ई सामग्री सब करोड़ों मूल्य रहल अपर तामाकोशी हाइड्रो पावर लिमिटेड कंपनी के संपत्ति भेल हिनकर कहब छल। यूनियन के अध्यक्ष शेष नारायण श्रेष्ठ आ महासचिव राजकुमार श्रेष्ठ द्वारा संयुक्त रूप में हस्ताक्षर कयल गेल ध्यान आकर्षण पत्र में उल्लेख कयल गेल अछि। नेकपा एमाले के महासचिव शंकर पोखरेल राजनीतिक अस्तित्व के लेल बड़का दल बीच सहकार्य भेल जानकारी देलनि। मंगल दिन विराटनगर में संचारकर्मी सब संग बातचीत करैत महासचिव पोखरेल जनता के मैंडेट विपरीत छोट दल सब शासन करैत एला सब बड़का दल बीच राजनीतिक स्थायित्व के लेल सहकार्य भेल जानकारी देलनि। महासचिव पोखरेल मैजिक नंबर कहैत छोट दल के शासन कर प्रवृत्ति रोक निर्वाचन प्रणाली में सुधार कर ऊपर जोर देलनि। ओ संविधान संशोधन आ आर्थिक सुधार के मुख्य एजेंडा बनाकर एमाले आ कांग्रेस सरकार बनेने हिनकर कहब अछि। निराशा छैन म भन्दिनँ, जनतामा बढ्दै गएको निराशालाई चिर्नु जरुरी छ भन्ने ठानेरै प्रमुख दलहरू मिल्नुको एउटा महत्त्वपूर्ण कारण पनि त्यो हो। निराशा चिर्नु भनेको के होइन भन्दाखेरि प्रमुख दलहरू सरकारमा जानु मात्रै होइन, के कारणले हामीले खोजेको चाहिँ डेलिभरी दिन सकेनौँ ती कारणहरू पहिचान गर्ने र त्यसलाई सुधार गर्ने कुरा पनि हो। त्यस अर्थमा प्रमुख दलहरू मिल्नुको उद्देश्य भनेको के हो त भन्दाखेरि राजनीतिक स्थायित्वको आधार खोज्ने कुरा हो। आज राजनीतिक अस्थिरता र अराजकताले जुन प्रकारले समाजले पीडा बिहोरिरहेको छ त्यसबाट समाजलाई मुक्त गर्नका लागि नै प्रमुख दलहरू मिल्ने भन्ने कुरालाई हामीले आवश्यक ठान्यौँ, त्यस आधारमा अगाडि बढ्यौँ। साना दलहरूले चाहिँ म्याजिक नम्बर पायो भन्ने अर्थमा शासन गर्ने जुन परिपाटी नेपालको लोकतन्त्रमा हामीले बिहोर्यौँ त्यो अन्त्य हुनुपर्दछ। शासन गर्ने भनेको जनताले पत्याएका दलहरूले हो, जसले जनताको जनादेश प्राप्त गर्दछ त्यसले शासन गर्ने स्थिति किन बनेन नेपालमा भन्दाखेरि चाहिँ धेरै दलहरूको जनमत बाँडी, त्यसर्थ प्रमुख दलहरू चाहिँ कम्प्रोमाइज गर्न बाध्य भए। प्रमुख दलहरू कम्प्रोमाइज गर्न नसक्ने लोकतन्त्र खोज्यो हामीले, जसमा जनताको जनादेश सही ढङ्गले शासकीय नेतृत्वमा रूपान्तरित हुन सकोस्। त्यो चिजको अभाव त छ त, त्यही चिज अन्त्य गर्न खोज्यो। त्यसका लागि चाहिँ साना भन्ने कुरा भएन, सानाहरूले चाहिँ विकल्प दिन सक्दछन्, नीतिको नेतृत्व दिन सक्दछन् भने ठुलो भए भइहाल्यो नि त। ठुलो बन्ने कुरा त रोकिया त छैन, तर सानो भएर शासन गर्ने कुरा चाहिँ उचित होइन। लोकतन्त्रमा सानो हुने म्याजिक नम्बर ठुलो हवाला दिएर चाहिँ अरू दलमाथि शासन गर्न खोज्ने जे परिपाटी छ त्यो चाहिँ अन्त्य हुनुपर्छ। महासचिव पोखरेल 84 के निर्वाचन से पहिने ही संविधान संशोधन के कार्य सम्पन्न हैत जानकारी देलनि। संविधान संशोधन के लेल अन्य दल सब संग जल्दीए छलफल हैत हिनकर कहब छल। टुडे समाचार में अब आर्थिक संबंधी समाचार। नेपाली बजार में आइ मंगल दिन सोन चांदी के दाम घटल अछि। सोम दिन प्रति तोला 1000 रुपैया से घटल सोन के दाम आइ प्रति तोला 2400 रुपैया से घटल अछि। नेपाल सोन चानी व्यवसायी महासंघ के अनुसार आइ छापावाल सोना प्रति तोला 1,62,600 में कारोबार भ रहल अछि। सोम दिन छापावाल सोन प्रति तोला 1,65,000 रुपैया में कारोबार भेल छल। अहिना मंगल दिन चांदी के दाम सेहो घटल अछि। सोम दिन प्रति तोला 1955 रुपैया में कारोबार भेल चांदी आइ मंगल दिन प्रति तोला 1925 रुपैया में किनबेच भ रहल अछि। ई दाम एहिसँ पहिनका दिन के तुलना में 30 रुपैया से घटल अछि। संगे आइ अंतर्राष्ट्रीय बाजार में सोन प्रति औस 2618 अमेरिकी डॉलर में कारोबार भ रहल अछि। बेस त टुडे समाचार अखन के लेल एतबा। पुनः दोसर समाचार लऽ कऽ उपस्थित हेबेटा करब, तखन देर के लेल हम सपना विदा मांगै छी। देखैत रही टीवी टुडे जनकपुर। नमस्कार। नमस्कार, टुडे समाचार में अपने सब गोटे के स्वागत है। हम सपना समाचार शुरू करी। जनकपुर आबि रहल बस दुर्घटना भेल मुख्य प्रशंसा। पोखरा से जनकपुर दिस आबि रहल यात्रु वाहक बस रौतहट में दुर्घटना भेल अछि। आइ भिनसर पूर्व पश्चिम लोकमार्ग के चंद्रपुर नगरपालिका 2 लचका नजदीक ग 1 ख 5807 नंबर के बस बाट काटि रहल नरिहा के बचाव प्रयास केने समय दुर्घटना भेल प्रहरी जानकारी देने अछि। रौतहट प्रहरी के प्रवक्ता डीएसपी दीपक राय के अनुसार बस में 20 गोटे यात्रु सवार रहल छल, जाहिमे 12 गोटे यात्रु घायल भेल छनि। बस के चालक दोलखा सैलुङ गाउँपालिका 8 निवासी पदम बहादुर बस्नेत आ सह चालक 12 के करैयामाई गाउँपालिका 7 रहनिहार सूरज पौडेल के प्रहरी चौकी पौराही नियंत्रण में राखि थप अनुसंधान क रहल अछि। एम्हर घायल भेल सबमे तनहु शुक्ला नगरपालिका 5 के 46 वर्षक फिरोज नवाफ, हिनकर कन्या 43 वर्षक रूबी खातून रह संगे कास्की वडा नम्बर 5 रहनिहार 19 वर्षक रोशनी रोका, जिला धनुषा जनकपुर वडा नम्बर 4 रहनिहार रूपेश ठाकुर के कन्या 27 वर्षक राखी शर्मा, जनकनन्दनी गाउँपालिका वडा नम्बर 1 रहनिहार 49 वर्षक मोहम्मद अली खान, अहिना भरतपुर 2 रहनिहार 22 वर्षक विश्वदीप सेराई, जिला महोत्तरी लोहारपट्टी नगरपालिका वडा नम्बर 5 रहनिहार 18 वर्षक त्रिदेव झा, जिला स्याङ्जा पुतली बजार वडा नम्बर 3 रहनिहार 18 वर्षक प्रतीक्षा काफले, चितवन भरतपुर 11 रहनिहार 27 वर्षक ईश्वर खनाल संगे जिला धनुषा क्षीरेश्वरनाथ नगरपालिका 5 रहनिहार 28 वर्षक भरत कुमार राम, महोत्तरी लोहारपट्टी नगरपालिका 5 रहनिहार श्याम नारायण झा, जिला रौतहट गठिमाई नगरपालिका वडा नम्बर 4 रहनिहार 21 वर्षक ध्रुव यादव रहल अछि। जिला प्रहरी कार्यालय रौतहट के अनुसार घायल मध्ये 1 गोटे के अवस्था गंभीर, 3 गोटे के मध्यम आ बाकी 8 गोटे के सामान्य देखल गेल अछि। हिनकर सबके विभिन्न अस्पताल में इलाज भ रहल प्रहरी जानकारी देने। रौतहट के चंद्रपुर 4 स्थित पूर्व पश्चिम राजमार्ग के पश्चिम दिश के लचका में मंगल दिन मोटरसाइकिल दुर्घटना में 1 गोटे के मृत्यु भेल अछि। लचका नजिक सर्लाही से निजगढ़ दिस जा रहल प्रदेश 2 0 2 0 0 4 पर 7049 नंबर के मोटरसाइकिल बाट से नीचा खसि कऽ दुर्घटना भेल में चालक सर्लाही के परसा गाउँपालिका 6 रहनिहार 27 वर्षक साजिद अंसारी के मृत्यु भेल इलाका प्रहरी कार्यालय चंद्रनिगाहपुर जानकारी देने अछि। दुर्घटना में पड़ि कऽ घायल अंसारी के इलाज के लेल चंद्रनिगाहपुर स्थित अस्पताल लऽ गेल में चिकित्सक मृत्यु घोषणा केने छल। प्रहरी के अनुसार अंसारी चलेने मोटरसाइकिल अनियंत्रित भऽ कऽ राजमार्ग से नीचा खसल छल। घटना लगिते ट्राफिक प्रहरी टोली घटनास्थल में पहुँचल छल तऽ घटना संबंध में अखन थप अनुसंधान समेत भऽ रहल प्रहरी जानकारी देने अछि। वीरगंज महानगरपालिका एके साथ 10,000 से अधिक किशोरी सबके आत्मरक्षा के लेल तालिम देबऽ लागल अछि। महानगर भीतर के कक्षा 6 से लऽ कऽ 12 धरि के छात्रा सबके तालिम देबऽ लागल महानगरपालिका के प्रमुख राजेश मान सिंह जानकारी देलनि। बुध दिन भिनसर 10 बजे से शुरू होबऽ लागल प्रशिक्षण कार्यक्रम में वीरगंज के सामुदायिक आ निजी विद्यालय कैंपस क 10,000 से बेसी छात्रा सबके सहभागिता रह हिनकर कहब रहल अछि। एके साथ 10,000 से बेसी किशोरी सबके आत्मरक्षा के तालिम दऽ कऽ वर्ल्ड रिकॉर्ड सहित गिनीज बुक में अधिक किशोरी के एक साथ तालिम दऽ कऽ महानगर के नाम लिखाबऽ तैयारी समेत भऽ रहल हिनकर कहब छल। एहि तालिम के सफल बनाबऽ समेत तालिम सफल रूप में सम्पन्न भेल तऽ वीरगंज के नाम अंतर्राष्ट्रीय रूप में चर्चित भेला से आम नगरवासी के समेत कार्यक्रम के सफल बना देबऽ ओ आग्रह केलनि। वीरगंज महानगरपालिका के आयोजना तथा नेपाल भारत सहयोग मंच के समन्वय में भारत के ख्याति प्राप्त मार्शल आर्ट प्रशिक्षक डॉक्टर चित्ता जैनेश सेठी के बजा कऽ सहभागी सबके प्रशिक्षण देबऽ लागल महानगर के उप प्रमुख इम्तियाज आलम जानकारी देलनि। आदर्श नगर रंगशाला में होबऽ लागल प्रशिक्षण के संपूर्ण तैयारी भऽ चुकल आ छात्रा सबके आन ल जाय के समेत व्यवस्था सहित सुरक्षा के व्यवस्था मिलायल गेल महानगरपालिका के निमित्त प्रमुख प्रशासकीय अधिकृत अरविन्द लाल कर्ण जानकारी देलनि। भारत से आयल प्रशिक्षक सेठी अभिनेता, निर्देशक, निर्माता, मार्शल आर्टिस्ट आ फिटनेस प्रशिक्षक समेत रहल छनि। ओ अमिताभ बच्चन, सलमान खान, अजय देवगन, गोविंदा, फरहान अख्तर, ऋतिक रोशन, रेखा, करिश्मा कपूर, रवीना टंडन, माधुरी दीक्षित, रोजन मूर, जैकलिन संगे अधिक बॉलीवुड आ हॉलीवुड स्टार सबके आत्मरक्षा संबंधी प्रशिक्षण देने अछि। प्रधानमन्त्री देवी प्रकोप उद्धार कोषमे सत्तारूढ़ नेपाली कांग्रेस जम्मा कयने 50 लाख रुपैयाँ गायब भेल अछि। प्रधानमन्त्री कार्यालय कार्तिक 26 गते धरि सहयोग केने दाता सबके सूची सार्वजनिक केने, जाहिमे नेपाली कांग्रेस के नाम आ सहयोग कयल गेल रकम उल्लेख नहि रहल अछि। कांग्रेस बाढ़ि भूस्खलन पीड़ित सबके राहत तथा पुनर्स्थापना के लेल कहि कऽ गत असोज 20 गते देवी प्रकोप उद्धार कोषमे प्रधानमन्त्री मार्फत 50 लाख रुपैयाँ जम्मा केने छल। उक्त रकम अखन गायब भेल अछि। एहि सम्बन्धमे जिज्ञासा रखने समय कांग्रेस के मुख्य सचिव कृष्ण प्रसाद पौडेल अपने सब द चुकल रकम प्रधानमन्त्री कार्यालयमे जाकऽ बुझ आग्रह केलनि। ओ कहलनि, अपने सब बाढ़ि भूस्खलन पीड़ित सबके लेल कहि कऽ देलहुँ, एहिके बाद थप की भेल अछि ओम्हर प्रधानमन्त्री कार्यालयमे जाकऽ जानकारी लेबल जाय। एहिके बाद एहि सम्बन्धमे प्रधानमन्त्री कार्यालय संग बेर बेर बुझ प्रयास केलो पर आधिकारिक सब सम्पर्कमे आबऽ नहि चाहले छनि। देवी प्रकोप उद्धार कोषमे अखन धरि 86 ठा दाता तथा विवरण नहि खुलल अन्य क कुल 1 अर्ब 89 करोड़ 34 लाख 81 हजार 467 रुपैया जम्मा भेल अछि। साल्ट ट्रेनिंग कॉर्पोरेशन लिमिटेड शाखा कार्यालय धनुषा गत आर्थिक वर्ष 81 81 में 18 करोड़ 62 लाख 21 हजार मूल्य बराबर के आयोडीन युक्त नुन बिक्री केने अछि। धनुषा, महोत्तरी तथा सिन्धुली कार्यक्षेत्र रहल ई कार्यालय उक्त 3टा जिलामे अपन 25टा डीलर मार्फत आयोडीन युक्त नुन बिक्री केने। कार्यालय के अनुसार चालू आर्थिक वर्ष के 3 महीना अर्थात साउन, भादो आ असोज में 5 करोड़ 23 लाख मूल्य बराबर के नुन बिक्री केने जानकारी करौने अछि। एहि अवधि में 45,370 बोरा नुन बिक्री कयल गेल अछि। कार्यालय दसैँ, दियाबाती तथा छठि पाबनि के लक्षित क सहूलियत दर के सुपथ मूल्य दोकान समेत सञ्चालन करैत नुन बिक्री केने जानकारी करौने अछि। गत असोज 7 गते सँ कार्तिक 29 गते धरि सञ्चालन भेल ई सहूलियत दोकान सबसँ अखन धरि 5,600 पैकेट नुन बिक्री करैत 2,61,000 कार्यालय के आमदनी भेल प्रमुख शुभ नारायण शाह जानकारी देलनि। सहूलियत दर के दोकान सँ 24 प्रति पैकेट तथा डीलर मार्फत 26 प्रति पैकेट रुपया नुन बिक्री भऽ रहल बतायल गेल अछि। अहिना ई कार्यालय रासायनिक मॉल के कारोबार समेत करैत आयल प्रमुख शाह जानकारी देलनि। पर्सा प्रहरी बड़का परिणामे भन्सार छल्ली के सामान बरामद केलक अछि। करीब 86 लाख मूल्य बराबर के भन्सार छल्ली के सामान बरामद कयल गेल प्रहरी द्वारा जानकारी देल गेल अछि। विशेष सूचना के आधार में कयल गेल जांच के क्रम में प्रहरी लोड रहल ट्रक सहित भन्सार छल्ली के सामान नियंत्रण में लेने प्रहरी प्रवक्ता दीपक भारती जानकारी देलनि। हिनकर अनुसार प्रहरी वीरगंज महानगरपालिका 8 स्थित घंटाघर चौक से ट्रक के नियंत्रण में लेने अछि। ना 6 ख 551 नंबर के ट्रक में भन्सार छल्ली के सामान सब बरामद भेला से नियंत्रण में लेल गेल प्रहरी प्रवक्ता भारती जानकारी देलनि। कैलाली दिस जाय लागल उक्त ट्रक में बिल बीजक से अधिक खुदरा तथा दवाई सब लोड रहल पर्सा प्रहरी द्वारा जानकारी कराओल गेल अछि। जानमारा उद्योग में दोषी ठहर भ पकड़ायल गण्डकी प्रदेश सभा सांसद राजीव गुरुङ अर्थात दीपक मांगले के दिल्ली बजार कारागार चलान कयल गेल अछि। काठमाडौँ महानगरपालिका सँ पकड़ायल मांगले के प्रहरी के केंद्रीय अनुसंधान ब्यूरो काठमाडौँ जिला अदालत में पेश केने छल। एहिके बाद जानमारा उद्योग के मुद्दा में अदालत फैसला कार्यान्वयन के लेल हिनका दिल्ली बजार कारागार चलान केने अछि। 2061 वैशाख 31 गते काठमाडौँ में चक्रे मिलन कहल गेल मिलन गुरुङ के धरगर हथियार प्रहार क जानमारा उद्योग के मुद्दा में मांगले के उच्च अदालत पाटन 5 वर्ष कैद सजाय तोकने छल। उक्त फैसला के यह कार्तिक 20 गते सर्वोच्च अदालत सेहो सदर ठहर केने बाद प्रहरी मांगले के नियंत्रण में लेने अछि। राष्ट्रिय गौरव के 456 मेगावाट क्षमता के अपर तमाकोसी हाइड्रो पावर से करोड़ों मूल्य बराबर के विभिन्न सर सामान सब चोरी भेल अछि। बीतल असोज 11 आ 12 गते भेल भीषण वर्षा के बाद आयल बाढ़ि भूस्खलन से क्षति देने संगे बाढ़ स्थल के कंट्रोल वर्लिंग आ सेटलिंग मशीन लगायत के संरचना सब मरम्मत के क्रम में निकालल गेल महत्वपूर्ण सामग्री सब चोरी भेल अपर तमाकोसी हाइड्रो पावर लिमिटेड कर्मचारी यूनियन द्वारा जानकारी देल गेल अछि। यूनियन ध्यान आकर्षण पत्र जारी करैत आयोजना से महत्वपूर्ण सामग्री सब शंकास्पद आ रहस्यमय ढंग से चोरी भेल जानकारी करबैत आवश्यक छानबीन करैत दोषी ऊपर कड़ा कार्यवाही कर अनुरोध समेत केने अछि। तीनू तह के सुरक्षा घेरा भीतर रहल अवस्था में विगत में सेहो आयोजना के करोड़ों रहल सामान सब क्रेन लगायत बहुमूल्य संपत्ति चोरी भेल सर्वविवादित रहल अछि। यद्यपि ऊपर तमाकोसी कंपनी के संपत्ति बेर बेर चोरी निकासी हेनाइ रहस्यमय आ शंकास्पद विषय भेला से अपर तमाकोसी के सार्वजनिक संपत्ति दोहन आ चोरी निकासी केने में संलग्न ऊपर आवश्यक छानबीन करैत दोषी ऊपर कड़ा से कड़ा कानूनी कार्यवाही के लेल ई यूनियन संबंधित पक्ष संग जोरदार मांग केने ध्यान आकर्षण पत्र में उल्लेख कयल गेल अछि। बांध स्थल के क्षतिग्रस्त कंट्रोल वर्निंग आ सेटलिंग मशीन लगायत के संरचना सब मरम्मत के क्रम में निकालल गेल जीर्ण रहल विद्युतीय उपकरण तामा, लोहा, अल्युमिनियम आ अन्य धातुजन्य कबाड़ी सामग्री सब चोरी भेल यूनियन के अध्यक्ष शेष नारायण श्रेष्ठ जानकारी देलनि। चोरी भेल ई सामग्री सब करोड़ों मूल्य रहल अपर तमाकोसी हाइड्रो पावर लिमिटेड कंपनी के संपत्ति भेल हिनकर कहब छल। यूनियन के अध्यक्ष शेष नारायण श्रेष्ठ आ महासचिव राजकुमार श्रेष्ठ द्वारा संयुक्त रूप में हस्ताक्षर कयल गेल ध्यान आकर्षण पत्र में उल्लेख कयल गेल अछि। नेकपा एमाले के महासचिव शंकर पोखरेल राजनीतिक अस्तित्व के लेल बड़का दल बीच सहकार्य भेल जानकारी देलनि। मंगल दिन विराटनगर में संचारकर्मी सब संग बातचीत करैत महासचिव पोखरेल जनता के मैंडेट विपरीत छोट दल सब शासन करैत एला सब बड़का दल बीच राजनीतिक स्थायित्व के लेल सहकार्य भेल जानकारी देलनि। महासचिव पोखरेल मैजिक नंबर कहैत छोट दल के शासन कर प्रवृत्ति रोक निर्वाचन प्रणाली में सुधार कर ऊपर जोर देलनि। ओ संविधान संशोधन आ आर्थिक सुधार के मुख्य एजेंडा बनाकर एमाले आ कांग्रेस सरकार बनेने हिनकर कहब अछि। निराशा छैन म भन्दिनँ, जनतामा बढ्दै गएको निराशालाई चिर्नु जरुरी छ भन्ने ठानेरै प्रमुख दलहरू मिल्नुको एउटा महत्त्वपूर्ण कारण पनि त्यो हो। निराशा चिर्नु भनेको के होइन भन्दाखेरि प्रमुख दलहरू सरकारमा जानु मात्रै होइन, के कारणले हामीले खोजेको चाहिँ डेलिभरी दिन सकेनौँ ती कारणहरू पहिचान गर्ने र त्यसलाई सुधार गर्ने कुरा पनि हो। त्यस अर्थमा प्रमुख दलहरू मिल्नुको उद्देश्य भनेको के हो त भन्दाखेरि राजनीतिक स्थायित्वको आधार खोज्ने कुरा हो। आज राजनीतिक अस्थिरता र अराजकताले जुन प्रकारले समाजले पीडा बिहोरिरहेको छ त्यसबाट समाजलाई मुक्त गर्नका लागि नै प्रमुख दलहरू मिल्ने भन्ने कुरालाई हामीले आवश्यक ठान्यौँ। त्यस आधारमा अगाडि बढ्यौँ। साना दलहरूले चाहिँ म्याजिक नम्बर पायो भन्ने अर्थमा शासन गर्ने जुन परिपाटी नेपालको लोकतन्त्रमा हामीले बेहोर्यौँ त्यो अन्त्य हुनुपर्दछ। शासन गर्ने भनेको जनताले पत्याएका दलहरूले हो, जसले जनताको जनादेश प्राप्त गर्दछ त्यसले शासन गर्ने स्थिति किन बनेन नेपालमा भन्दाखेरि चाहिँ धेरै दलहरूमा जनमत बाँडी, त्यसर्थ प्रमुख दलहरू चाहिँ कम्प्रोमाइज गर्न बाध्य भए। प्रमुख दलहरू कम्प्रोमाइज गर्न नसक्ने लोकतन्त्र खोज्यो हामीले, जसमा जनताको जनादेश सही ढङ्गले शासकीय नेतृत्वमा रूपान्तरित हुन सकोस्। त्यो चिजको अभाव त छ त, त्यही चिज अन्त्य गर्न खोज्यो। त्यसका लागि चाहिँ साना भन्ने कुरा भएन, सानाहरूले चाहिँ विकल्प दिन सक्दछन्, नीतिको नेतृत्व दिन सक्दछन् भने ठुलो भए भइहाल्यो नि त। ठुलो बन्ने कुरा त रोकिया त छैन, तर सानो भएर शासन गर्ने कुरा चाहिँ उचित होइन। लोकतन्त्रमा सानो हुँदै म्याजिक नम्बर ठुलो हवाला दिएर चाहिँ अरू दलमाथि शासन गर्न खोज्ने जे परिपाटी छ त्यो चाहिँ अन्त्य हुनुपर्छ। महासचिव पोखरेल 84 के निर्वाचन से पहिने ही संविधान संशोधन के काज सम्पन्न हैत जानकारी देलनि। संविधान संशोधन के लेल अन्य दल सब संग जल्दिए छलफल हैत हिनकर कहब छल। टुडे समाचार में अब आर्थिक संबंधी समाचार। नेपाली बजार में आइ मंगल दिन सोन चांदी के दाम घटल अछि। सोमदिन प्रति तोला 1000 रुपैया से घटल सोन के दाम आइ प्रति तोला 2400 रुपैया से घटल अछि। नेपाल सोन चानी व्यवसायी महासंघ के अनुसार आइ छापावाल सोना प्रति तोला 1,62,600 में कारोबार भ रहल अछि। सोमदिन छापावाल सोन प्रति तोला 1,65,000 रुपैया में कारोबार भेल छल। अहिना मंगल दिन चांदी के दाम सेहो घटल अछि। सोमदिन प्रति तोला 1955 रुपैया में कारोबार भेल चांदी आइ मंगल दिन प्रति तोला 1925 रुपैया में किनबेच भ रहल अछि। ई दाम एहिसँ पहिनका दिन के तुलना में 30 रुपैया सँ घटल अछि। संगे आइ अंतर्राष्ट्रीय बाजार में सोन प्रति औस 2618 अमेरिकी डॉलर में कारोबार भ रहल अछि। बेस तऽ टुडे समाचार अखन के लेल एतबा। पुनः दोसर समाचार लऽ कऽ उपस्थित होबेटा करब। तखन देर के लेल हम सपना विदा मांगै छी। देखैत रही टीवी टुडे जनकपुर। नमस्कार। नमस्कार, टुडे समाचार में अपने सब गोटे के स्वागत है। हम सपना समाचार शुरू करी। जनकपुर आबि रहल बस दुर्घटना भेल मुख्य प्रशंसा। पोखरा से जनकपुर दिस आबि रहल यात्रु वाहक बस रौतहट में दुर्घटना भेल अछि। आइ भिनसर पूर्व पश्चिम लोकमार्ग के चंद्रपुर नगरपालिका 2 लचका नजदीक ग 1 ख 5807 नंबर के बस बाट काटि रहल नरिहा के बचाव प्रयास केने समय दुर्घटना भेल प्रहरी जानकारी देने अछि। रौतहट प्रहरी के प्रवक्ता डीएसपी दीपक राय के अनुसार बस में 20 गोटे यात्रु सवार रहल छल, जाहिमे 12 गोटे यात्रु घायल भेल छनि। बस के चालक दौलखा सैलुङ गाउँपालिका 8 निवासी पदम बहादुर बस्नेत आ सह चालक 12 के करैयामाई गाउँपालिका 7 रहनिहार सूरज पौडेल के प्रहरी चौकी पौराही नियंत्रण में राखि कऽ थप अनुसंधान कऽ रहल अछि। एम्हर घायल भेल सबमे तनहु शुक्ला नगरपालिका 5 के 46 वर्षक फिरोज नवाफ, हिनकर कन्या 43 वर्षक रूबी खातून रह छनि। संगे कास्की वडा नंबर 5 रहनिहार 19 वर्षक रोशनी रोका, जिला धनुषा जनकपुर वडा नंबर 4 रहनिहार रूपेश ठाकुर के कन्या 27 वर्षक राखी शर्मा, जनकनंदनी गाउँपालिका वडा नंबर 1 रहनिहार 49 वर्षक मोहम्मद अली खान, अहिना भरतपुर 2 रहनिहार 22 वर्षक विश्वदीप सेराई, जिला महोत्तरी लोहारपट्टी नगरपालिका वडा नंबर 5 रहनिहार 18 वर्षक त्रिदेव झा, जिला स्याङ्जा पुतली बजार वडा नंबर 3 रहनिहार 18 वर्षक प्रतीक्षा काफले, चितवन भरतपुर 11 रहनिहार 27 वर्षक ईश्वर खनाल, संगे जिला धनुषा क्षीरेश्वरनाथ नगरपालिका 5 रहनिहार 28 वर्षक भरत कुमार राम, महोत्तरी लोहारपट्टी नगरपालिका 5 रहनिहार श्याम नारायण झा, जिला रौतहट गठिमाई नगरपालिका वडा नंबर 4 रहनिहार 21 वर्षक ध्रुव यादव रहल अछि। जिला प्रहरी कार्यालय रौतहट के अनुसार घायल मध्ये 1 गोटे के अवस्था गंभीर, 3 गोटे के मध्यम आ बाकी 8 गोटे के सामान्य देखल गेल अछि। हिनकर सबके विभिन्न अस्पताल में इलाज भ रहल प्रहरी जानकारी देने अछि। रौतहट के चंद्रपुर 4 स्थित पूर्व पश्चिम राजमार्ग के पश्चिम दिश के लचका में मंगल दिन मोटरसाइकिल दुर्घटना में 1 गोटे के मृत्यु भेल अछि। लचका नजीक सरलाही से निजगढ़ दिश जा रहल प्रदेश 2 0 2 0 0 4 पर 7049 नंबर के मोटरसाइकिल बाट से नीचा खसि कऽ दुर्घटना भेल में चालक सरलाही के परसा गाउँपालिका 6 रहनिहार 27 वर्षक साजिद अंसारी के मृत्यु भेल इलाका प्रहरी कार्यालय चंद्रनिगाहपुर जानकारी देने अछि। दुर्घटना में पड़ि कऽ घायल अंसारी के इलाज के लेल चंद्रनिगाहपुर स्थित अस्पताल लऽ गेल गेल में चिकित्सक मृत्यु घोषणा केने छल। प्रहरी के अनुसार अंसारी चलेने मोटरसाइकिल अनियंत्रित भऽ कऽ राजमार्ग से नीचा खसल छल। घटना लगिते ट्रैफिक प्रहरी टोली घटनास्थल में पहुंचल छल तऽ घटना संबंध में अखन थप अनुसंधान समेत भऽ रहल प्रहरी जानकारी देने अछि। वीरगंज महानगरपालिका एके साथ 10,000 से अधिक किशोरी सबके आत्मरक्षा के लेल तालिम देबऽ लागल अछि। महानगर भीतर के कक्षा 6 से लऽ कऽ 12 धरि के छात्रा सबके तालिम देबऽ लागल महानगरपालिका के प्रमुख राजेश मान सिंह जानकारी देलनि। बुध दिन भिनसर 10 बजे से शुरू होबऽ लागल प्रशिक्षण कार्यक्रम में वीरगंज के सामुदायिक आ निजी विद्यालय कैंपस क 10,000 से बेसी छात्रा सबके सहभागिता रह हिनकर कहब रहल अछि। एक के साथ 10,000 से बेसी किशोरी सबके आत्मरक्षा के तालिम द कऽ वर्ल्ड रिकॉर्ड सहित गिनीज बुक में अधिक किशोरी के एक साथ तालिम द कऽ महानगर के नाम लिखावत तैयारी समेत भऽ रहल हिनकर कहब छल। एहि तालिम के सफल बनाबऽ समेत तालिम सफल रूप में सम्पन्न भेल तऽ वीरगंज के नाम अंतर्राष्ट्रीय रूप में चर्चित भेला से आम नगरवासी के समेत कार्यक्रम के सफल बना देब ओ आग्रह केलनि। वीरगंज महानगरपालिका के आयोजना तथा नेपाल भारत सहयोग मंच के समन्वय में भारत के ख्याति प्राप्त मार्शल आर्ट प्रशिक्षक डॉक्टर चित्ता जैनेश सेठी के बजा कऽ सहभागी सबके प्रशिक्षण देबऽ लागल महानगर के उप प्रमुख इम्तियाज आलम जानकारी देलनि। आदर्श नगर रंगशाला में होबऽ लागल प्रशिक्षण के संपूर्ण तैयारी भऽ चुकल आ छात्रा सबके आन ल जाय के समेत व्यवस्था सहित सुरक्षा के व्यवस्था मिलायल गेल महानगरपालिका के निमित्त प्रमुख प्रशासकीय अधिकृत अरविंद्र लाल कर्ण जानकारी देलनि। भारत से आयल प्रशिक्षक सेठी अभिनेता, निर्देशक, निर्माता, मार्शल आर्टिस्ट आ फिटनेस प्रशिक्षक समेत रहल छनि। ओ अमिताभ बच्चन, सलमान खान, अजय देवगन, गोविंदा, फरहान अख्तर, ऋतिक रोशन, रेखा, करिश्मा कपूर, रवीना टंडन, माधुरी दीक्षित, रोजन मूर, जैकलिन संगे अधिक बॉलीवुड आ हॉलीवुड स्टार सबके आत्मरक्षा संबंधी प्रशिक्षण देने अछि। प्रधानमन्त्री देवी प्रकोप उद्धार कोषमे सत्तारूढ़ नेपाली कांग्रेस जमा कयने 50 लाख रुपैया गायब भेल अछि। प्रधानमन्त्री कार्यालय कार्तिक 26 गते धरि सहयोग केने दाता सबके सूची सार्वजनिक केने, जाहिमे नेपाली कांग्रेस के नाम आ सहयोग कयल गेल रकम उल्लेख नहि रहल अछि। कांग्रेस बाढ़ि भूस्खलन पीड़ित सबके राहत तथा पुनः स्थापना के लेल कहि कऽ गत असोज 20 गते देवी प्रकोप उद्धार कोषमे प्रधानमन्त्री मार्फत 50 लाख रुपैया जमा केने छल। उक्त रकम अखन गायब भेल अछि। एहि सम्बन्ध में जिज्ञासा रखने समय कांग्रेस के मुख्य सचिव कृष्ण प्रसाद पौडेल अपने सब द चुकल रकम प्रधानमंत्री कार्यालय में जाकऽ बुझ आग्रह केलनि। ओ कहलनि, अपने सब बाढ़ि भूस्खलन पीड़ित सबके लेल कहि कऽ देलहुँ, एहिके बाद थप की भेल अछि ओम्हर प्रधानमंत्री कार्यालय में जाकऽ जानकारी लेबल जाय। एहिके बाद एहि सम्बन्ध में प्रधानमंत्री कार्यालय संग बेर बेर बुझ प्रयास केलो पर आधिकारिक सब संपर्क में आबऽ नहि चाहने छनि। देवी प्रकोप उद्धार कोष में अखन धरि 86 ठा दाता तथा विवरण नहि खुलल अन्य क कुल 1 अर्ब 89 करोड़ 34 लाख 81 हजार 467 रुपैया जम्मा भेल अछि। साल्ट ट्रेनिंग कॉर्पोरेशन लिमिटेड शाखा कार्यालय धनुषा गत आर्थिक वर्ष 81 80 81 में 18 करोड़ 62 लाख 21 हजार मूल्य बराबर के आयोडीन युक्त नून बिक्री केने अछि। धनुषा, महोत्तरी तथा सिन्धुली कार्यक्षेत्र रहल ई कार्यालय उक्त 3टा जिला में अपन 25टा डीलर मार्फत आयोडीन युक्त नून बिक्री केने। कार्यालय के अनुसार चालू आर्थिक वर्ष के 3 महीना अर्थात साउन, भादो आ असोज में 5 करोड़ 23 लाख मूल्य बराबर के नून बिक्री केने जानकारी करौने अछि। एहि अवधि में 45,370 बोरा नून बिक्री कयल गेल अछि। कार्यालय दसैँ, दियाबाती तथा छठि पाबनि के लक्षित कऽ सहूलियत दर के सुपथ मूल्य दोकान समेत सञ्चालन करैत नून बिक्री केने जानकारी करौने। गत असोज 7 गते से कार्तिक 29 गते धरि सञ्चालन भेल ई सहूलियत दोकान सबसँ अखन धरि 5,600 पैकेट नून बिक्री करैत 2,61,000 कार्यालय के आमदनी भेल प्रमुख शुभ नारायण शाह जानकारी देलनि। सहूलियत दर के दोकान से 24 प्रति पैकेट तथा डीलर मार्फत 26 प्रति पैकेट रुपया नून बिक्री भऽ रहल बतायल गेल अछि। अहिना ई कार्यालय रासायनिक मॉल के कारोबार समेत करैत आयल प्रमुख शाह जानकारी देलनि। पर्सा प्रहरी बड़का परिणामे भन्सार छले के सामान बरामद केलक अछि। करीब 86 लाख मूल्य बराबर के भन्सार छली के सामान बरामद कयल गेल प्रहरी द्वारा जानकारी देल गेल अछि। विशेष सूचना के आधार में कयल गेल जांच के क्रम में प्रहरी लोड रहल ट्रक सहित भन्सार छली के सामान नियंत्रण में लेने प्रहरी प्रवक्ता दीपक भारती जानकारी देलनि। हिनकर अनुसार प्रहरी वीरगंज महानगरपालिका 8 स्थित घंटाघर चौक से ट्रक के नियंत्रण में लेने अछि। ना 6 ख 551 नंबर के ट्रक में भन्सार छली के सामान सब बरामद भेला से नियंत्रण में लेल गेल प्रहरी प्रवक्ता भारती जानकारी देलनि। कैलाली दिस जाय लागल उक्त ट्रक में बिल बीजक से अधिक खुदरा तथा दवाई सब लोड रहल पर्चा प्रहरी द्वारा जानकारी कराओल गेल अछि। जानमारा उद्योग में दोषी ठहर भ पकड़ायल गण्डकी प्रदेश सभा सांसद राजीव गुरुङ अर्थात दीपक मांगले के दिल्ली बजार कारागार चलान कयल गेल अछि। काठमाडौँ महानगरपालिका सँ पकड़ायल मांगले के प्रहरी के केंद्रीय अनुसंधान ब्यूरो काठमाडौँ जिला अदालत में पेश केने छल। एहिके बाद जानमारा उद्योग के मुद्दा में अदालत फैसला कार्यान्वयन के लेल हिनका दिल्ली बजार कारागार चलान केने अछि। 2061 वैशाख 31 गते काठमाडौँ में चक्रे मिलन कहल गेल मिलन गुरुङ के धरगर हथियार प्रहार क जानमारा उद्योग के मुद्दा में मांगले के उच्च अदालत पाटन 5 वर्ष कैद सजाय तोकने छल। उक्त फैसला के यह कार्तिक 20 गते सर्वोच्च अदालत सेहो सदर ठहर केने बाद प्रहरी मांगले के नियंत्रण में लेने अछि। राष्ट्रीय गौरव के 456 मेगावाट क्षमता के अपर तमाकोसी हाइड्रो पावर से करोड़ों मूल्य बराबर के विभिन्न सर सामान सब चोरी भेल अछि। बीतल असोज 11 आ 12 गते भेल भीषण वर्षा के बाद आयल बाढ़ि भूस्खलन से क्षति देने संगे बाढ़ स्थल के कंट्रोल वर्लिंग आ सेटलिंग मशीन लगायत के संरचना सब मरम्मत के क्रम में निकालल गेल महत्वपूर्ण सामग्री सब चोरी भेल अपर तमाकोसी हाइड्रो पावर लिमिटेड कर्मचारी यूनियन द्वारा जानकारी देल गेल अछि। यूनियन ध्यान आकर्षण पत्र जारी करैत आयोजना से महत्वपूर्ण सामग्री सब शंकास्पद आ रहस्यमय ढंग से चोरी भेल जानकारी करबैत आवश्यक छानबीन करैत दोषी ऊपर कड़ा कार्यवाही कर अनुरोध समेत केने अछि। तीनू तह के सुरक्षा घेरा भीतर रहल अवस्था में विगत में सेहो आयोजना के करोड़ों रहल सामान सब क्रेन लगायत बहुमूल्य संपत्ति चोरी भेल सर्वविवादित रहल अछि। यद्यपि ऊपर तमाकोसी कंपनी के संपत्ति बेर बेर चोरी निकासी हेनाइ रहस्यमय आ शंकास्पद विषय भेला से अपर तमाकोसी के सार्वजनिक संपत्ति दोहन आ चोरी निकासी केने में संलग्न ऊपर आवश्यक छानबीन करैत दोषी ऊपर कड़ा से कड़ा कानूनी कार्यवाही के लेल ई यूनियन संबंधित पक्ष संग जोरदार मांग केने ध्यान आकर्षण पत्र में उल्लेख कयल गेल अछि। बांध स्थल के क्षतिग्रस्त कंट्रोल वर्लिंग आ सेटलिंग मशीन लगायत के संरचना सब मरम्मत के क्रम में निकालल गेल जीर्ण रहल विद्युतीय उपकरण तामा, लोहा, एल्युमिनियम आ अन्य धातुजन्य कबाड़ी सामग्री सब चोरी भेल यूनियन के अध्यक्ष शेष नारायण श्रेष्ठ जानकारी देलनि। चोरी भेल ई सामग्री सब करोड़ों मूल्य रहल अपर तमाकोसी हाइड्रो पावर लिमिटेड कंपनी के संपत्ति भेल हिनकर कहब छल। यूनियन के अध्यक्ष शेष नारायण श्रेष्ठ आ महासचिव राजकुमार श्रेष्ठ द्वारा संयुक्त रूप में हस्ताक्षर कयल गेल ध्यान आकर्षण पत्र में उल्लेख कयल गेल अछि। नेकपा एमाले के महासचिव शंकर पोखरेल राजनीतिक अस्तित्व के लेल बटका दल बीच सहकार्य भेल जानकारी देलनि। मंगलदिन विराटनगर में संचारकर्मी सब संग बातचीत करैत महासचिव पोखरेल जनता के मैंडेट विपरीत छोट दल सब शासन करैत एला सब बड़का दल बीच राजनीतिक स्थायित्व के लेल सहकार्य भेल जानकारी देलनि। महासचिव पोखरेल मैजिक नंबर कहैत छोट दल के शासन कर प्रवृत्ति रोक निर्वाचन प्रणाली में सुधार कर ऊपर जोर देलनि। ओ संविधान संशोधन आ आर्थिक सुधार के मुख्य एजेंडा बनाकर एमाले आ कांग्रेस सरकार बनेने हिनकर कहब अछि। निराशा छैन म भन्दिनँ, जनतामा बढ्दै गएको निराशालाई चिर्नु जरुरी छ भन्ने ठानेरै प्रमुख दलहरू मिल्नुको एउटा महत्त्वपूर्ण कारण पनि त्यो हो। निराशा चिर्नु भनेको के होइन भन्दाखेरि प्रमुख दलहरू सरकारमा जानु मात्रै होइन, के कारणले हामीले खोजेको चाहिँ डेलिभरी दिन सकेनौँ ती कारणहरू पहिचान गर्ने र त्यसलाई सुधार गर्ने कुरा पनि हो। त्यस अर्थमा प्रमुख दलहरू मिल्नुको उद्देश्य भनेको के हो त भन्दाखेरि राजनीतिक स्थायित्वको आधार खोज्ने कुरा हो। आज राजनीतिक अस्थिरता, तर अराजकताले जुन प्रकारले समाजले पीडा बिहोरिरहेको छ त्यसबाट समाजलाई मुक्त गर्नका लागि नै प्रमुख दलहरू मिल्ने भन्ने कुरालाई हामीले आवश्यक ठान्यौँ। त्यस आधारमा अगाडि बढ्यौँ। अब साना दलहरूले चाहिँ म्याजिक नम्बर पायो भन्ने अर्थमा शासन गर्ने जुन परिपाटी नेपालको लोकतन्त्रमा हामीले बेहोर्यौँ त्यो अन्त्य हुनुपर्दछ। शासन गर्ने भनेको जनताले पत्याएका दलहरूले हो। जसले जनताको जनादेश प्राप्त गर्दछ त्यसले शासन गर्ने स्थिति किन बनेन नेपालमा भन्दाखेरि चाहिँ धेरै दलहरूमा जनमत बाँडी, त्यसर्थ प्रमुख दलहरू चाहिँ कम्प्रोमाइज गर्न बाध्य भए। प्रमुख दलहरू कम्प्रोमाइज गर्न नसक्ने लोकतन्त्र खोज्यो हामीले, जसमा जनताको जनादेश सही ढङ्गले शासकीय नेतृत्वमा रूपान्तरित हुन सकोस्। त्यो चिजको अभाव त छ त, त्यही चिज अन्त्य गर्न खोज्यो। त्यसका लागि चाहिँ साना भन्ने कुरा भएन, सानाहरूले चाहिँ विकल्प दिन सक्दछन्, नीतिको नेतृत्व दिन सक्दछन् भने ठुलो भए भइहाल्यो नि त। ठुलो बन्ने कुरा त रोकिया त छैन, तर सानो भएर शासन गर्ने कुरा चाहिँ उचित होइन। लोकतन्त्रमा सानो हुँदै म्याजिक नम्बर ठुलो हवाला दिएर चाहिँ अरू दलमाथि शासन गर्न खोज्ने जे परिपाटी छ त्यो चाहिँ अन्त्य हुनुपर्छ। महासचिव पोखरेल 84 के निर्वाचन से पहिने ही संविधान संशोधन के कार्य सम्पन्न हैत जानकारी दिलेन। संविधान संशोधन के लेल अन्य दल सब संग जल्दीए छलफल हैत हिनकर कहब छल। टुडे समाचार में अब आर्थिक संबंधी समाचार। नेपाली बजार में आई मंगल दिन सोन चांदी के दाम घटल अछि। सोम दिन प्रति तोला 1000 रुपैया से घटल सोन के दाम आई प्रति तोला 2400 रुपैया से घटल अछि। नेपाल सोन चांदी व्यवसायी महासंघ के अनुसार आई छापावाल सोना प्रति तोला 1,62,600 में कारोबार भ रहल अछि। सोम दिन छापावाल सोन प्रति तोला 1,65,000 रुपैया में कारोबार भेल छल। अहिना मंगल दिन चांदी के दाम सेहो घटल अछि। सोम दिन प्रति तोला 1955 रुपैया में कारोबार भेल चांदी आई मंगल दिन प्रति तोला 1925 रुपैया में किनबेच भ रहल अछि। ई दाम एहिसँ पहिनका दिन के तुलना में 30 रुपैया से घटल अछि। संगे आइ अंतर्राष्ट्रीय बाजार में सोन प्रति औस 2618 अमेरिकी डॉलर में कारोबार भ रहल अछि। बेस त टुडे समाचार अखन के लेल एतबा। पुनः दोसर समाचार लग उपस्थित होबेटा करब, तखन देर के लेल हम सपना विदा मांगै छी। देखैत रही टीवी टुडे जनकपुर। नमस्कार। नमस्कार, टुडे समाचार में अपने सब गोटे के स्वागत है। हम सपना समाचार शुरू करी। जनकपुर आबि रहल बस दुर्घटना भेल मुख्य प्रशंसा। पोखरा से जनकपुर दिस आबि रहल यात्रु वाहक बस रौतहट में दुर्घटना भेल अछि। आइ भिनसर पूर्व पश्चिम लोकमार्ग के चंद्रपुर नगरपालिका 2 लचका नजदीक ग 1 ख 5807 नंबर के बस बाट काटि रहल नरिया के बचाव प्रयास केने समय दुर्घटना भेल प्रहरी जानकारी देने अछि। रौतहट प्रहरी के प्रवक्ता डीएसपी दीपक राय के अनुसार बस में 20 गोटे यात्रु सवार रहल छल, जाहिमे 12 गोटे यात्रु घायल भेल छनि। बस के चालक दोलखा सैलुङ गाउँपालिका 8 निवासी पदम बहादुर बस्नेत आ सह चालक 12 के करैयामाई गाउँपालिका 7 रहनिहार सूरज पौडेल के प्रहरी चौकी पौराही नियंत्रण में राखि कऽ थप अनुसंधान कऽ रहल अछि। एम्हर घायल भेल सबमे तनहु शुक्ला नगरपालिका 5 के 46 वर्षक फिरोज नवाब, हिनकर कन्या 43 वर्षक रूबी खातून छनि। संगे कास्की वडा नम्बर 5 रहनिहार 19 वर्षक रोशनी रोका, जिला धनुषा जनकपुर वडा नम्बर 4 रहनिहार रूपेश ठाकुर के कन्या 27 वर्षक राखी शर्मा, जनकनन्दनी गाउँपालिका वडा नम्बर 1 रहनिहार 49 वर्षक मोहम्मद अली खान, अहिना भरतपुर 2 रहनिहार 22 वर्षक विश्वदीप सेराई, जिला महोत्तरी लोहारपट्टी नगरपालिका वडा नम्बर 5 रहनिहार 18 वर्षक त्रिदेव झा, जिला स्याङ्जा पुतली बजार वडा नम्बर 3 रहनिहार 18 वर्षक प्रतीक्षा काफले, चितवन भरतपुर 11 रहनिहार 27 वर्षक ईश्वर खनाल, संगे जिला धनुषा क्षीरेश्वरनाथ नगरपालिका 5 रहनिहार 28 वर्षक भरत कुमार राम, महोत्तरी लोहारपट्टी नगरपालिका 5 रहनिहार श्याम नारायण झा जिला रौतहट गठिमाई नगरपालिका वडा नम्बर 4 रहनिहार 21 वर्षक ध्रुव यादव रहल अछि। जिला प्रहरी कार्यालय रौतहट के अनुसार घायल मध्ये 1 गोटे के अवस्था गंभीर, 3 गोटे के मध्यम आ बाकी 8 गोटे के सामान्य देखल गेल अछि। हिनकर सबके विभिन्न अस्पताल में इलाज भ रहल प्रहरी जानकारी देने अछि। रौतहट के चंद्रपुर 4 स्थित पूर्व पश्चिम राजमार्ग के पश्चिम दिश के लचका में मंगल दिन मोटरसाइकिल दुर्घटना में 1 गोटे के मृत्यु भेल अछि। लचका नजिक सर्लाही से निजगढ़ दिश जा रहल प्रदेश 202004 पर 7049 नंबर के मोटरसाइकिल बाट से नीचा खसि कऽ दुर्घटना भेल में चालक सर्लाही के परसा गाउँपालिका 6 रहनिहार 27 वर्षक साजिद अंसारी के मृत्यु भेल इलाका प्रहरी कार्यालय चंद्रनिगाहपुर जानकारी देने अछि। दुर्घटना में पड़िकऽ घायल अंसारी के इलाज के लेल चंद्रनिगाहपुर स्थित अस्पताल लऽ गेल गेल में चिकित्सक मृत्यु घोषणा केने छल। प्रहरी के अनुसार अंसारी चलेने मोटरसाइकिल अनियंत्रित भऽ कऽ राजमार्ग से नीचा खसल छल। घटना लगते ट्राफिक प्रहरी टोली घटनास्थल में पहुँचल छल तऽ घटना संबंध में अखन थप अनुसंधान समेत भऽ रहल प्रहरी जानकारी देने अछि। वीरगंज महानगरपालिका एके साथ 10,000 से अधिक किशोरी सबके आत्मरक्षा के लेल तालिम देबऽ लागल अछि। महानगर भीतर के कक्षा 6 से लऽ कऽ 12 धरि के छात्रा सबके तालिम देबऽ लागल महानगरपालिका के प्रमुख राजेश मान सिंह जानकारी देलनि। बुध दिन भिनसर 10 बजे से शुरू होबऽ लागल प्रशिक्षण कार्यक्रम में वीरगंज के सामुदायिक आ निजी विद्यालय कैंपस क 10,000 से बेसी छात्रा सबके सहभागिता रह हिनकर कहब रहल अछि। एके साथ 10,000 से बेसी किशोरी सबके आत्मरक्षा के तालिम दऽ कऽ वर्ल्ड रिकॉर्ड सहित गिनीज बुक में अधिक किशोरी के एक साथ तालिम दऽ कऽ महानगर के नाम लिखाबऽ तैयारी समेत भऽ रहल हिनकर कहब छल। एहि तालिम के सफल बनाबऽ समेत तालिम सफल रूप में सम्पन्न भेल तऽ वीरगंज के नाम अंतर्राष्ट्रीय रूप में चर्चित भेला से आम नगरवासी के समेत कार्यक्रम के सफल बना देबऽ ओ आग्रह केलनि। वीरगंज महानगरपालिका के आयोजना तथा नेपाल भारत सहयोग मंच के समन्वय में भारत के ख्याति प्राप्त मार्शल आर्ट प्रशिक्षक डॉक्टर चित्ता जैनेश सेठी के बजा कऽ सहभागी सबके प्रशिक्षण देबऽ लागल महानगर के उप प्रमुख इम्तियाज आलम जानकारी देलनि। आदर्श नगर रंगशाला में होबऽ लागल प्रशिक्षण के संपूर्ण तैयारी भऽ चुकल आ छात्रा सबके आन लऽ जाय के समेत व्यवस्था सहित सुरक्षा के व्यवस्था मिलायल गेल महानगरपालिका के निमित्त प्रमुख प्रशासकीय अधिकृत अरविंद्र लाल कर्ण जानकारी देलनि। भारत से आयल प्रशिक्षक सेठी अभिनेता, निर्देशक, निर्माता, मार्शल आर्टिस्ट आ फिटनेस प्रशिक्षक समेत रहल छनि। ओ अमिताभ बच्चन, सलमान खान, अजय देवगन, गोविंदा, फरहान अख्तर, ऋतिक रोशन, रेखा, करिश्मा कपूर, रवीना टंडन, माधुरी दीक्षित, रोजन मूर, जैकलिन संगे अधिक बॉलीवुड आ हॉलीवुड स्टार सबके आत्मरक्षा संबंधी प्रशिक्षण देने अछि। प्रधानमन्त्री देवी प्रकोप उद्धार कोष में सत्तारूढ़ नेपाली कांग्रेस जमा कयने 50 लाख रुपैया गायब भेल अछि। प्रधानमन्त्री कार्यालय कार्तिक 26 गते धरि सहयोग केने दाता सबके सूची सार्वजनिक केने, जाहिमे नेपाली कांग्रेस के नाम आ सहयोग कयल गेल रकम उल्लेख नहि रहल अछि। कांग्रेस बाढ़ि भूस्खलन पीड़ित सबके राहत तथा पुनर्स्थापना के लेल कहि कऽ गत असोज 20 गते देवी प्रकोप उद्धार कोष में प्रधानमन्त्री मार्फत 50 लाख रुपैया जमा केने छल। उक्त रकम अखन गायब भेल अछि। एहि संबंध में जिज्ञासा रखने समय कांग्रेस के मुख्य सचिव कृष्ण प्रसाद पौडेल अपने सब द चुकल रकम प्रधानमंत्री कार्यालय में जाकऽ बुझ आग्रह केलनि। ओ कहलनि अपने सब बाढ़ि भूस्खलन पीड़ित सबके लेल कहि कऽ देलहुँ, एहिके बाद थप की भेल अछि ओम्हर प्रधानमंत्री कार्यालय में जाकऽ जानकारी लेबल जाय। एहिके बाद एहि संबंध में प्रधानमंत्री कार्यालय संग बेर बेर बुझ प्रयास केलो पर आधिकारिक सब संपर्क में आबऽ नहि चाहने छनि। देवी प्रकोप उद्धार कोष में अखन धरि 86 ठा दाता तथा विवरण नहि खुलल अन्य क कुल 1 अर्ब 89 करोड़ 34 लाख 81,467 रुपैया जम्मा भेल अछि। साल्ट ट्रेनिंग कॉर्पोरेशन लिमिटेड शाखा कार्यालय धनुषा गत आर्थिक वर्ष 81-81 में 18 करोड़ 62 लाख 21 हजार मूल्य बराबर के आयोडीन युक्त नुन बिक्री केने अछि। धनुषा, महोत्तरी तथा सिन्धुली कार्यक्षेत्र रहल ई कार्यालय उक्त 3टा जिला में अपन 25टा डीलर मार्फत आयोडीन युक्त नुन बिक्री केनिए। कार्यालय के अनुसार चालू आर्थिक वर्ष के 3 महीना अर्थात साउन, भादो आ असोज में 5 करोड़ 23 लाख मूल्य बराबर के नुन बिक्री केने जानकारी करौनी अछि। एहि अवधि में 45,370 बोरा नुन बिक्री कयल गेल अछि। कार्यालय दसैँ, दियाबाती तथा छठि पाबनि के लक्षित क सहूलियत दर के सुपथ मूल्य दोकान समेत संचालन करैत नुन बिक्री केने जानकारी करौनी अछि। गत असोज 7 गते से कार्तिक 29 गते धरि संचालन भेल ई सहूलियत दोकान सबसँ अखन धरि 5,600 पैकेट नुन बिक्री करैत 2,61,000 कार्यालय के आमदनी भेल प्रमुख शुभ नारायण शाह जानकारी देलनि। सहूलियत दर के दोकान से 24 प्रति पैकेट तथा डीलर मार्फत 26 प्रति पैकेट रुपया नुन बिक्री भ रहल बतायल गेल अछि। अहिना ई कार्यालय रासायनिक मॉल के कारोबार समेत करैत आयल प्रमुख शाह जानकारी देलनि। पर्सा प्रहरी बड़का परिणामे भन्सार छल्ली के सामान बरामद केलक अछि। करीब 86 लाख मूल्य बराबर के भन्सार छल्ली के सामान बरामद कयल गेल प्रहरी द्वारा जानकारी देल गेल अछि। विशेष सूचना के आधार में कयल गेल जांच के क्रम में प्रहरी लोड रहल ट्रक सहित भन्सार छल्ली के सामान नियंत्रण में लेने प्रहरी प्रवक्ता दीपक भारती जानकारी देलनि। हिनकर अनुसार प्रहरी वीरगंज महानगरपालिका 8 स्थित घंटाघर चौक से ट्रक के नियंत्रण में लेने अछि। ना 6 ख 551 नंबर के ट्रक में भन्सार छल्ली के सामान सब बरामद भेला से नियंत्रण में लेल गेल प्रहरी प्रवक्ता भारती जानकारी देलनि। कैलाली दिस जाय लागल उक्त ट्रक में बिल बीजक से अधिक खुदरा तथा दवाई सब लोड रहल पर्सा प्रहरी द्वारा जानकारी कराओल गेल अछि। जानमारा उद्योग में दोषी ठहर भ पकड़ायल गण्डकी प्रदेश सभा सांसद राजीव गुरुङ अर्थात दीपक मांगले के दिल्ली बजार कारागार चलान कयल गेल अछि। काठमाडौँ महानगरपालिका सँ पकड़ायल मांगले के प्रहरी के केंद्रीय अनुसंधान ब्यूरो काठमाडौँ जिला अदालत में पेश केने छल। एहिके बाद जानमारा उद्योग के मुद्दा में अदालत फैसला कार्यान्वयन के लेल हिनका दिल्ली बजार कारागार चलान केने अछि। 2061 वैशाख 31 गते काठमाडौँ में चक्रे मिलन कहल गेल मिलन गुरुङ के धरगर हथियार प्रहार क जानमार उद्योग के मुद्दा में मांगले के उच्च अदालत पाटन 5 वर्ष कैद सजाय तोकने छल। उक्त फैसला के यह कार्तिक 20 गते सर्वोच्च अदालत सेहो सदर ठहर केने बाद प्रहरी मांगले के नियंत्रण में लेने अछि। राष्ट्रीय गौरव के 456 मेगावाट क्षमता के अपर तमाकोसी हाइड्रो पावर से करोड़ों मूल्य बराबर के विभिन्न सर सामान सब चोरी भेल अछि। बीतल असोज 11 आ 12 गते भेल भीषण वर्षा के बाद आयल बाढ़ि भूस्खलन से क्षति देने संगे बाढ़ स्थल के कंट्रोल वर्लिंग आ सेटलिंग मशीन लगायत के संरचना सब मरम्मत के क्रम में निकालल गेल महत्वपूर्ण सामग्री सब चोरी भेल अपर तमाकोसी हाइड्रो पावर लिमिटेड कर्मचारी यूनियन द्वारा जानकारी देल गेल अछि। यूनियन ध्यान आकर्षण पत्र जारी करैत आयोजना से महत्वपूर्ण सामग्री सब शंकास्पद आ रहस्यमय ढंग से चोरी भेल जानकारी करबैत आवश्यक छानबीन करैत दोषी ऊपर कड़ा कार्यवाही कर अनुरोध समेत केने अछि। तीनू तह के सुरक्षा घेरा भीतर रहल अवस्था में विगत में सेहो आयोजना के करोड़ों रहल सामान सब क्रेन लगायत बहुमूल्य संपत्ति चोरी भेल सर्वविवादित रहल अछि। यद्यपि ऊपर तमाकोसी कंपनी के संपत्ति बेर बेर चोरी निकासी हेनाइ रहस्यमय आ शंकास्पद विषय भेला से अपर तमाकोसी के सार्वजनिक संपत्ति दोहन आ चोरी निकासी केने में संलग्न ऊपर आवश्यक छानबीन करैत दोषी ऊपर कड़ा से कड़ा कानूनी कार्यवाही के लेल ई यूनियन संबंधित पक्ष संग जोरदार मांग केने ध्यान आकर्षण पत्र में उल्लेख कयल गेल अछि। बांध स्थल के क्षतिग्रस्त कंट्रोल वर्निंग आ सेटलिंग मशीन लगायत के संरचना सब मरम्मत के क्रम में निकालल गेल जीर्ण रहल विद्युतीय उपकरण तामा, लोहा, अल्युमिनियम आ अन्य धातुजन्य कबाड़ी सामग्री सब चोरी भेल यूनियन के अध्यक्ष शेष नारायण श्रेष्ठ जानकारी देलनि। चोरी भेल ई सामग्री सब करोड़ों मूल्य रहल अपर तमाकोसी हाइड्रो पावर लिमिटेड कंपनी के संपत्ति भेल हिनकर कहब छल। यूनियन के अध्यक्ष शेष नारायण श्रेष्ठ आ महासचिव राजकुमार श्रेष्ठ द्वारा संयुक्त रूप में हस्ताक्षर कयल गेल ध्यान आकर्षण पत्र में उल्लेख कयल गेल अछि। नेकपा एमाले के महासचिव शंकर पोखरेल राजनीतिक अस्तित्व के लेल बड़का दल बीच सहकार्य भेल जानकारी देलनि। मंगलदिन विराटनगर में संचारकर्मी सब संग बातचीत करैत महासचिव पोखरेल जनता के मैंडेट विपरीत छोट दल सब शासन करैत एला सब बड़का दल बीच राजनीतिक स्थायित्व के लेल सहकार्य भेल जानकारी देलनि। महासचिव पोखरेल मैजिक नंबर कहैत छोट दल के शासन कर प्रवृत्ति रोक निर्वाचन प्रणाली में सुधार कर ऊपर जोर देलनि। ओ संविधान संशोधन आ आर्थिक सुधार के मुख्य एजेंडा बना कऽ एमाले आ कांग्रेस सरकार बनेने हिनकर कहब अछि। निराशा छैन म भन्दिनँ, जनतामा बढ्दै गएको निराशालाई चिर्नु जरुरी छ भन्ने ठानेरै प्रमुख दलहरू मिल्नुको एउटा महत्त्वपूर्ण कारण पनि त्यो हो। निराशा चिर्नु भनेको के होइन भन्दाखेरि प्रमुख दलहरू सरकारमा जानु मात्रै होइन, के कारणले हामीले खोजेको चाहिँ डेलिभरी दिन सकेनौँ ती कारणहरू पहिचान गर्ने र त्यसलाई सुधार गर्ने कुरा पनि हो। त्यस अर्थमा प्रमुख दलहरू मिल्नुको उद्देश्य भनेको के हो त भन्दाखेरि राजनीतिक स्थायित्वको आधार खोज्ने कुरा हो। आज राजनीतिक अस्थिरता र अराजकताले जुन प्रकारले समाजले पीडा बिहोरिरहेको छ त्यसबाट समाजलाई मुक्त गर्नका लागि नै प्रमुख दलहरू मिल्ने भन्ने कुरालाई हामीले आवश्यक ठान्यौँ, त्यस आधारमा अगाडि बढ्यौँ। अब साना दलहरूले चाहिँ म्याजिक नम्बर प्रायो भन्दै अर्थमा शासन गर्ने जुन परिपाटी नेपालको लोकतन्त्रमा हामीले बेहोर्यौँ त्यो अन्त्य हुनुपर्दछ। शासन गर्ने भनेको जनताले पत्याएका दलहरूले हो, जसले जनताको जनादेश प्राप्त गर्दछ त्यसले शासन गर्ने स्थिति किन बनेन नेपालमा भन्दाखेरि चाहिँ धेरै दलहरूमा जनमत बाँडी, त्यस अर्थमा प्रमुख दलहरू चाहिँ कम्प्रोमाइज गर्न बाध्य भए। प्रमुख दलहरू कम्प्रोमाइज गर्न नसक्ने लोकतन्त्र खोज्यो हामीले, जसमा जनताको जनादेश सही ढङ्गले शासकीय नेतृत्वमा रूपान्तरित हुन सकोस्। त्यो चिजको अभाव त छ त, त्यही चिज अन्त्य गर्न खोज्यो। त्यसका लागि चाहिँ साना भन्ने कुरा भएन, सानाहरूले चाहिँ विकल्प दिन सक्दछन्, नीतिको नेतृत्व दिन सक्दछन् भने ठुलो भए भइहाल्यो नि त, ठुलो बन्ने कुरा त रोक्या त छैन, तर सानो भएर शासन गर्ने कुरा चाहिँ उचित होइन। लोकतन्त्रमा सानो हुने म्याजिक नम्बर ठुलो हवाला दिएर चाहिँ अरू दलमाथि शासन गर्न खोज्ने जे परिपाटी छ त्यो चाहिँ अन्त्य हुनुपर्छ। महासचिव पोखरेल 84 के निर्वाचन से पहिने ही संविधान संशोधन के कार्य सम्पन्न हैत जानकारी देलनि। संविधान संशोधन के लेल अन्य दल सब संग जल्दीए छलफल हैत हिनकर कहब छल। टुडे समाचार में अब आर्थिक संबंधी समाचार। नेपाली बाजार में आई मंगल दिन सोन चांदी के दाम घटल अछि। सोमदिन प्रति तोला 1000 रुपैया से घटल सोन के दाम आइ प्रति तोला 2400 रुपैया से घटल अछि। नेपाल सोन चानी व्यवसायी महासंघ के अनुसार आइ छापावाल सोना प्रति तोला 1,62,600 में कारोबार भ रहल अछि। सोमदिन छापावाल सोन प्रति तोला 1,65,000 रुपैया में कारोबार भेल छल। अहिना मंगल दिन चांदी के दाम सेहो घटल अछि। सोमदिन प्रति तोला 1955 रुपैया में कारोबार भेल चांदी आइ मंगल दिन प्रति तोला 1925 रुपैया में किनबेच भ रहल अछि। ई दाम एहिसँ पहिनका दिन के तुलना में 30 रुपैया से घटल अछि। संगे आइ अंतर्राष्ट्रीय बाजार में सोन प्रति औस 2618 अमेरिकी डॉलर में कारोबार भ रहल अछि। बेस त टुडे समाचार अखन के लेल एतबा। पुनः दोसर समाचार लऽ कऽ उपस्थित होबेटा करब, तखन देर के लेल हम सपना विदा मांगै छी। देखैत रही टीवी टुडे जनकपुर। नमस्कार। नमस्कार, टुडे समाचार में अपने सब गोटे के स्वागत है। हम सपना समाचार शुरू करी। जनकपुर आबि रहल बस दुर्घटना भेल मुख्य प्रशंसा। पोखरा से जनकपुर दिस आबि रहल यात्रु वाहक बस रौतहट में दुर्घटना भेल अछि। आइ भिनसर पूर्व पश्चिम लोकमार्ग के चंद्रपुर नगरपालिका 2 लचका नजदीक ग 1 ख 5807 नंबर के बस बाट काटि रहल नरिया के बचाव प्रयास केने समय दुर्घटना भेल प्रहरी जानकारी देने अछि। रौतहट प्रहरी के प्रवक्ता डीएसपी दीपक राय के अनुसार बस में 20 गोटे यात्रु सवार रहल छल, जाहिमे 12 गोटे यात्रु घायल भेल छनि। बस के चालक दोलखा सैलुङ गाउँपालिका 8 निवासी पदम बहादुर बस्नेत आ सहचालक 12 के करैयामाई गाउँपालिका 7 रहनिहार सुरेश पौडेल के प्रहरी चौकी पौराही नियन्त्रण में राखि कऽ थप अनुसन्धान कऽ रहल अछि। एम्हर घायल भेल सबमे तनहु शुक्ला नगरपालिका 5 के 46 वर्षक फिरोज नवाफ, हिनकर कन्या 43 वर्षक रूबी खातुन रह छनि। संगे कास्की वडा नम्बर 5 रहनिहार 19 वर्षक रोशनी रोका, जिला धनुषा जनकपुर वडा नम्बर 4 रहनिहार रूपेश ठाकुर के कन्या 27 वर्षक राखी शर्मा, जनकनन्दनी गाउँपालिका वडा नम्बर 1 रहनिहार 49 वर्षक मोहम्मद अली खान, अहिना भरतपुर 2 रहनिहार 22 वर्षक विश्वदीप सेराई, जिला महोत्तरी लोहारपट्टी नगरपालिका वडा नम्बर 5 रहनिहार 18 वर्षक त्रिदेव झा, जिला स्याङ्जा पुतली बजार वडा नम्बर 3 रहनिहार 18 वर्षक प्रतीक्षा काफले, चितवन भरतपुर 11 रहनिहार 27 वर्षक ईश्वर खनाल, संगे जिला धनुषा क्षीरेश्वरनाथ नगरपालिका 5 रहनिहार 28 वर्षक भरत कुमार राम, महोत्तरी लोहारपट्टी नगरपालिका 5 रहनिहार श्याम नारायण झा, जिला रौतहट गठिमाई नगरपालिका वडा नम्बर 4 रहनिहार 21 वर्षक ध्रुव यादव रहल अछि। जिला प्रहरी कार्यालय रौतहट के अनुसार घायल मध्ये 1 गोटे के अवस्था गंभीर, 3 गोटे के मध्यम आ बाकी 8 गोटे के सामान्य देखल गेल अछि। हिनकर सबके विभिन्न अस्पताल में इलाज भऽ रहल प्रहरी जानकारी देने अछि। रौतहट के चंद्रपुर 4 स्थित पूर्व पश्चिम राजमार्ग के पश्चिम दिश के लचका में मंगल दिन मोटरसाइकिल दुर्घटना में 1 गोटे के मृत्यु भेल अछि। लचका नजिक सर्लाही से निजगढ़ दिश जा रहल प्रदेश 2 0 2 0 0 4 पर 70 49 नंबर के मोटरसाइकिल बाट से नीचा खसि कऽ दुर्घटना भेल में चालक सर्लाही के परसा गाउँपालिका 6 रहनिहार 27 वर्षक साजिद अंसारी के मृत्यु भेल इलाका प्रहरी कार्यालय चंद्रनिगाहपुर जानकारी देने अछि। दुर्घटना में पड़ि कऽ घायल अंसारी के इलाज के लेल चंद्रनिगाहपुर स्थित अस्पताल लऽ गेल गेल में चिकित्सक मृत्यु घोषणा केने छल। प्रहरी के अनुसार अंसारी चलेने मोटरसाइकिल अनियंत्रित भऽ कऽ राजमार्ग से नीचा खसल छल। घटना लगते ट्राफिक प्रहरी टोली घटनास्थल में पहुंचल छल तऽ घटना संबंध में अखन थप अनुसंधान समेत भऽ रहल प्रहरी जानकारी देने अछि। वीरगंज महानगरपालिका एके साथ 10,000 से अधिक किशोरी सबके आत्मरक्षा के लेल तालिम देबऽ लागल अछि। महानगर भीतर के कक्षा 6 से लऽ कऽ 12 धरि के छात्रा सबके तालिम देबऽ लागल महानगरपालिका के प्रमुख राजेश मान सिंह जानकारी देलनि। बुध दिन भिनसर 10 बजे से शुरू होबऽ लागल प्रशिक्षण कार्यक्रम में वीरगंज के सामुदायिक आ निजी विद्यालय कैंपस क 10,000 से बेसी छात्रा सबके सहभागिता रह हिनकर कहब रहल अछि। एके साथ 10,000 से बेसी किशोरी सबके आत्मरक्षा के तालिम दऽ कऽ वर्ल्ड रिकॉर्ड सहित गिनीज बुक में अधिक किशोरी के एक साथ तालिम दऽ कऽ महानगर के नाम लिखाबऽ तैयारी समेत भऽ रहल हिनकर कहब छल। एहि तालिम के सफल बनाबऽ समेत तालिम सफल रूप में संपन्न भेल तऽ वीरगंज के नाम अंतर्राष्ट्रीय रूप में चर्चित भेला से आम नगरवासी के समेत कार्यक्रम के सफल बना देब ओ आग्रह केलनि। वीरगंज महानगरपालिका के आयोजना तथा नेपाल भारत सहयोग मंच के समन्वय में भारत के ख्याति प्राप्त मार्शल आर्ट प्रशिक्षक डॉक्टर चित्ता जैनेश सेठी के बजा कऽ सहभागी सबके प्रशिक्षण देबऽ लागल महानगर के उप प्रमुख इम्तियाज आलम जानकारी देलनि। आदर्श नगर रंगशाला में होबऽ लागल प्रशिक्षण के संपूर्ण तैयारी भऽ चुकल आ छात्रा सबके आन लऽ जाय के समेत व्यवस्था सहित सुरक्षा के व्यवस्था मिलायल गेल महानगरपालिका के निमित्त प्रमुख प्रशासकीय अधिकृत अरविंद्र लाल कर्ण जानकारी देलनि। भारत से आयल प्रशिक्षक सेठी अभिनेता, निर्देशक, निर्माता, मार्शल आर्टिस्ट आ फिटनेस प्रशिक्षक समेत रहल छनि। ओ अमिताभ बच्चन, सलमान खान, अजय देवगन, गोविंदा, फरहान अख्तर, ऋतिक रोशन, रेखा, करिश्मा कपूर, रवीना टंडन, माधुरी दीक्षित, रोजन मूर, जैकलिन संगे अधिक बॉलीवुड आ हॉलीवुड स्टार सबके आत्मरक्षा संबंधी प्रशिक्षण देने अछि। प्रधानमन्त्री देवी प्रकोप उद्धार कोष में सत्तारूढ़ नेपाली कांग्रेस जमा कयने 50 लाख रुपैया गायब भेल अछि। प्रधानमन्त्री कार्यालय कार्तिक 26 गते धरि सहयोग केने दाता सबके सूची सार्वजनिक केने, जाहिमे नेपाली कांग्रेस के नाम आ सहयोग कयल गेल रकम उल्लेख नहि रहल अछि। कांग्रेस बाढ़ि भूस्खलन पीड़ित सबके राहत तथा पुनर्स्थापना के लेल कहि कऽ गत असोज 20 गते देवी प्रकोप उद्धार कोषमे प्रधानमन्त्री मार्फत 50 लाख रुपैया जमा केने छल। उक्त रकम अखन गायब भेल अछि। एहि सम्बन्धमे जिज्ञासा रखने समय कांग्रेस के मुख्य सचिव कृष्ण प्रसाद पौडेल अपने सब द चुकल रकम प्रधानमन्त्री कार्यालयमे जाकऽ बुझ आग्रह केलनि। ओ कहलनि, अपने सब बाढ़ि भूस्खलन पीड़ित सबके लेल कहि कऽ देलहुँ, एहिके बाद थप की भेल अछि ओम्हर प्रधानमन्त्री कार्यालयमे जाकऽ जानकारी लेबल जाय। एहिके बाद एहि सम्बन्धमे प्रधानमन्त्री कार्यालय संग बेर बेर बुझ प्रयास केलो पर आधिकारिक सब सम्पर्कमे आबऽ नहि चाहने छनि। देवी प्रकोप उद्धार कोषमे अखन धरि 86 ठा दाता तथा विवरण नहि खुलल अन्य क कुल 1 अर्ब 89 करोड़ 34 लाख 81 हजार 467 रुपैआ जम्मा भेल अछि। साल्ट ट्रेनिंग कॉर्पोरेशन लिमिटेड शाखा कार्यालय धनुषा गत आर्थिक वर्ष 81/80 में 18 करोड़ 62 लाख 21 हजार मूल्य बराबर के आयोडीन युक्त नून बिक्री केने अछि। धनुषा, महोत्तरी तथा सिन्धुली कार्यक्षेत्र रहल ई कार्यालय उक्त 3टा जिला में अपन 25टा डीलर मार्फत आयोडीन युक्त नून बिक्री केने। कार्यालय के अनुसार चालू आर्थिक वर्ष के 3 महीना अर्थात साउन, भादो आ असोज में 5 करोड़ 23 लाख मूल्य बराबर के नून बिक्री केने जानकारी करौनी अछि। एहि अवधि में 45,370 बोरा नून बिक्री कयल गेल अछि। कार्यालय दसैँ, दियाबाती तथा छठि पाबनि के लक्षित क सहूलियत दर के सुपथ मूल्य दोकान समेत सञ्चालन करैत नून बिक्री केने जानकारी करौनी अछि। गत असोज 7 गते सँ कार्तिक 29 गते धरि सञ्चालन भेल ई सहूलियत दोकान सबसँ अखन धरि 5,600 पैकेट नून बिक्री करैत 2,61,000 कार्यालय के आमदनी भेल प्रमुख शुभ नारायण शाह जानकारी देलनि। सहूलियत दर के दोकान सँ 24 प्रति पैकेट तथा डीलर मार्फत 26 प्रति पैकेट रुपया नून बिक्री भऽ रहल बतायल गेल अछि। अहिना ई कार्यालय रासायनिक मॉल के कारोबार समेत करैत आयल प्रमुख शाह जानकारी देलनि। पर्सा प्रहरी बड़का परिणामे भन्सार छल्ली के सामान बरामद केलक अछि। करीब 86 लाख मूल्य बराबर के भन्सार छल्ली के सामान बरामद कयल गेल प्रहरी द्वारा जानकारी देल गेल अछि। विशेष सूचना के आधार में कयल गेल जांच के क्रम में प्रहरी लोड रहल ट्रक सहित भन्सार छल्ली के सामान नियंत्रण में लेने प्रहरी प्रवक्ता दीपक भारती जानकारी देलनि। हिनकर अनुसार प्रहरी वीरगंज महानगरपालिका 8 स्थित घंटाघर चौक से ट्रक के नियंत्रण में लेने अछि। ना 6 ख 551 नंबर के ट्रक में भन्सार छल्ली के सामान सब बरामद भेला से नियंत्रण में लेल गेल प्रहरी प्रवक्ता भारती जानकारी देलनि। कैलाली दिस जाय लागल उक्त ट्रक में बिल बीजक से अधिक खुदरा तथा दवाई सब लोड रहल पर्सा प्रहरी द्वारा जानकारी कराओल गेल अछि। जानमारा उद्योग में दोषी ठहर भ पकड़ायल गण्डकी प्रदेश सभा सांसद राजीव गुरुङ अर्थात दीपक मांगले के दिल्ली बजार कारागार चलान कयल गेल अछि। काठमाडौँ महानगरपालिका सँ पकड़ायल मांगले के प्रहरी के केंद्रीय अनुसंधान ब्यूरो काठमाडौँ जिला अदालत में पेश केने छल। एहिके बाद जानमारा उद्योग के मुद्दा में अदालत फैसला कार्यान्वयन के लेल हिनका दिल्ली बजार कारागार चलान केने अछि। 2061 वैशाख 31 गते काठमाडौँ में चक्रे मिलन कहल गेल मिलन गुरुङ के धरगर हथियार प्रहार क जानमारा उद्योग के मुद्दा में मांगले के उच्च अदालत पाटन 5 वर्ष कैद सजाय तोकने छल। उक्त फैसला के यह कार्तिक 20 गते सर्वोच्च अदालत सेहो सदर ठहर केने बाद प्रहरी मांगले के नियंत्रण में लेने अछि। राष्ट्रीय गौरव के 456 मेगावाट क्षमता के अपर तमाकोसी हाइड्रो पावर से करोड़ों मूल्य बराबर के विभिन्न सर सामान सब चोरी भेल अछि। बीतल असोज 11 आ 12 गते भेल भीषण वर्षा के बाद आयल बाढ़ि भूस्खलन से क्षति देने संगे बाढ़ स्थल के कंट्रोल वर्लिंग आ सेटलिंग मशीन लगायत के संरचना सब मरम्मत के क्रम में निकालल गेल महत्वपूर्ण सामग्री सब चोरी भेल अपर तमाकोसी हाइड्रो पावर लिमिटेड कर्मचारी यूनियनद्वारा जानकारी देल गेल अछि। यूनियन ध्यान आकर्षण पत्र जारी करैत आयोजना सँ महत्वपूर्ण सामग्री सब शंकास्पद आ रहस्यमय ढंग सँ चोरी भेल जानकारी करबैत आवश्यक छानबीन करैत दोषी ऊपर कड़ा कार्यवाही कर अनुरोध समेत केने अछि। तीनू तह के सुरक्षा घेरा भीतर रहल अवस्था में विगत में सेहो आयोजना के करोड़ों रहल सामान सब क्रेन लगायत बहुमूल्य सम्पत्ति चोरी भेल सर्वविवादित रहल अछि। यद्यपि ऊपर तमाकोसी कंपनी के सम्पत्ति बेर बेर चोरी निकासी हेनाइ रहस्यमय आ शंकास्पद विषय भेलासँ अपर तामाकोसी के सार्वजनिक सम्पत्ति दोहन आ चोरी निकासी केने में संलग्न ऊपर आवश्यक छानबीन करैत दोषी ऊपर कड़ा सँ कड़ा कानूनी कार्यवाही के लेल ई यूनियन सम्बन्धित पक्ष संग जोरदार मांग केने ध्यान आकर्षण पत्र में उल्लेख कयल गेल अछि। बांध स्थल के क्षतिग्रस्त कंट्रोल वर्निंग आ सेटलिंग मशीन लगायत के संरचना सब मरम्मत के क्रम में निकालल गेल जीर्ण रहल विद्युतीय उपकरण तामा, लोहा, अल्युमिनियम आ अन्य धातुजन्य कबाड़ी सामग्री सब चोरी भेल यूनियन के अध्यक्ष शेष नारायण श्रेष्ठ जानकारी देलनि। चोरी भेल ई सामग्री सब करोड़ों मूल्य रहल अपर तामाकोसी हाइड्रो पावर लिमिटेड कंपनी के संपत्ति भेल हिनकर कहब छल। यूनियन के अध्यक्ष शेष नारायण श्रेष्ठ आ महासचिव राजकुमार श्रेष्ठ द्वारा संयुक्त रूप में हस्ताक्षर कयल गेल ध्यान आकर्षण पत्र में उल्लेख कयल गेल अछि। नेकपा एमाले के महासचिव शंकर पोखरेल राजनीतिक अस्तित्व के लेल बड़का दल बीच सहकार्य भेल जानकारी देलनि। मंगल दिन विराटनगर में संचारकर्मी सब संग बातचीत करैत महासचिव पोखरेल जनता के मैंडेट विपरीत छोट दल सब शासन करैत एला सब बड़का दल बीच राजनीतिक स्थायित्व के लेल सहकार्य भेल जानकारी देलनि। महासचिव पोखरेल मैजिक नंबर कहैत छोट दल के शासन कर प्रवृत्ति रोक निर्वाचन प्रणाली में सुधार कर ऊपर जोर देलनि। ओ संविधान संशोधन आ आर्थिक सुधार के मुख्य एजेंडा बना कऽ एमाले आ कांग्रेस सरकार बनेने हिनकर कहब अछि। निराशा छैन म भन्दिनँ, हैन, जनतामा बढ्दै गएको निराशालाई चिर्नु जरुरी छ भन्ने ठानेरै प्रमुख दलहरू मिल्नुको एउटा महत्त्वपूर्ण कारण पनि त्यो हो। निराशा चिर्नु भनेको के होइन भन्दाखेरि प्रमुख दलहरू सरकारमा जानु मात्रै होइन, के कारणले हामीले खोजेको चाहिँ डेलिभरी दिन सकेनौँ ती कारणहरू पहिचान गर्ने र त्यसलाई सुधार गर्ने कुरा पनि हो। त्यस अर्थमा प्रमुख दलहरू मिल्नुको उद्देश्य भनेको के हो त भन्दाखेरि राजनीतिक स्थायित्वको आधार खोज्ने कुरा हो। आज राजनीतिक अस्थिरता र अराजकताले जुन प्रकारले समाजले पीडा बिहोरिरहेको छ त्यसबाट समाजलाई मुक्त गर्नका लागि नै प्रमुख दलहरू मिल्ने भन्ने कुरालाई हामीले आवश्यक ठान्यौँ, त्यस आधारमा अगाडि बढ्यौँ। अब साना दलहरूले चाहिँ म्याजिक नम्बर पायो भन्ने अर्थमा शासन गर्ने जुन परिपाटी नेपालको लोकतन्त्रमा हामीले बेहोर्यौँ त्यो अन्त्य हुनुपर्दछ। शासन गर्ने भनेको जनताले पत्याएका दलहरूले हो, जसले जनताको जनादेश प्राप्त गर्दछ त्यसले शासन गर्ने स्थिति किन बनेन नेपालमा भन्दाखेरि चाहिँ धेरै दलहरूमा जनमत बाँड्यो। त्यसर्थ प्रमुख दलहरू चाहिँ कम्प्रोमाइज गर्न बाध्य भए। प्रमुख दलहरू कम्प्रोमाइज गर्न नसक्ने लोकतन्त्र खोज्यो हामीले, जसमा जनताको जनादेश सही ढङ्गले शासकीय नेतृत्वमा रूपान्तरित हुन सकोस्। त्यो चिजको अभाव त छ त, त्यही चिज अन्त्य गर्न खोज्यो। त्यसका लागि चाहिँ साना भन्ने कुरा भएन, सानाहरूले चाहिँ विकल्प दिन सक्दछन्, नीतिको नेतृत्व दिन सक्दछन् भने ठुलो भए भइहाल्यो नि त। ठुलो बन्ने कुरा त रोकिया त छैन, तर सानो भएर शासन गर्ने कुरा चाहिँ उचित होइन। लोकतन्त्रमा सानो हुने म्याजिक नम्बर ठुलो हवाला दिएर चाहिँ अरू दलमाथि शासन गर्न खोज्ने जे परिपाटी छ त्यो चाहिँ अन्त्य हुनुपर्छ। महासचिव पोखरेल 84 के निर्वाचन से पहिने ही संविधान संशोधन के कार्य सम्पन्न हैत जानकारी देलनि। संविधान संशोधन के लेल अन्य दल सब संग जल्दीए छलफल हैत हिनकर कहब छल। टुडे समाचार में अब आर्थिक संबंधी समाचार। नेपाली बाजार में आइ मंगल दिन सोन चांदी के दाम घटल अछि। सोम दिन प्रति तोला 1000 रुपया से घटल सोन के दाम आइ प्रति तोला 2400 रुपया से घटल अछि। नेपाल सोन चानी व्यवसायी महासंघ के अनुसार आइ छापावाल सोना प्रति तोला 1,62,600 में कारोबार भ रहल अछि। सोम दिन छापावाल सोन प्रति तोला 1,65,000 रुपया में कारोबार भेल छल। अहिना मंगल दिन चांदी के दाम सेहो घटल अछि। सोमदिन प्रति तोला 1955 रुपया में कारोबार भेल चांदी आइ मंगल दिन प्रति तोला 1925 रुपया में किन बेच भऽ रहल अछि। ई दाम एहिसँ पहिनका दिन के तुलना में 30 रुपया सँ घटल अछि। संगे आइ अंतर्राष्ट्रीय बाजार में सोन प्रति औस 2618 अमेरिकी डॉलर में कारोबार भऽ रहल अछि। बेस तऽ टुडे समाचार अखन के लेल एतबा। पुनः दोसर समाचार लऽ कऽ उपस्थित होबेटा करब, तखन देर के लेल हम सपना विदा मांगै छी। देखैत रही टीवी टुडे जनकपुर। नमस्कार। नमस्कार, टुडे समाचार में अपने सब गोटे के स्वागत है। हम सपना समाचार शुरू करी। जनकपुर आबि रहल बस दुर्घटना भेल मुख्य प्रशंसा। पोखरा से जनकपुर दिस आबि रहल यात्रु वाहक बस रौतहट में दुर्घटना भेल अछि। आइ भिनसर पूर्व पश्चिम लोकमार्ग के चंद्रपुर नगरपालिका 2 लचका नजदीक ग 1 ख 5807 नंबर के बस बाट काटि रहल नरिहा के बचाव प्रयास केने समय दुर्घटना भेल प्रहरी जानकारी देने अछि। रौतहट प्रहरी के प्रवक्ता डीएसपी दीपक राय के अनुसार बस में 20 गोटे यात्रु सवार रहल छल, जाहिमे 12 गोटे यात्रु घायल भेल छनि। बस के चालक दोलखा सैलुङ गाउँपालिका 8 निवासी पदम बहादुर बस्नेत आ सह चालक 12 के करैयामाई गाउँपालिका 7 रहनिहार सूरज पौडेल के प्रहरी चौकी पौराही नियंत्रण में राखि कऽ थप अनुसंधान कऽ रहल अछि। एम्हर घायल भेल सबमे तनहु शुक्ला नगरपालिका 5 के 46 बरखक फिरोज नवाफ, हिनकर कन्या 43 बरखक रूबी खातून रह छनि, संगे कास्की वडा नंबर 5 रहनिहार 19 बरखक रोशनी रोका, जिला धनुषा जनकपुर वडा नंबर 4 रहनिहार रूपेश ठाकुर के कन्या 27 बरखक राखी शर्मा, जनकनंदनी गाउँपालिका वडा नंबर 1 रहनिहार 49 बरखक मोहम्मद अली खान, अहिना भरतपुर 2 रहनिहार 22 बरखक विश्वदीप सेराई, जिला महोत्तरी लोहारपट्टी नगरपालिका वडा नंबर 5 रहनिहार 18 बरखक त्रिदेव झा, जिला स्याङ्जा पुतली बजार वडा नंबर 3 रहनिहार 18 बरखक प्रतीक्षा काफले, चितवन भरतपुर 11 रहनिहार 27 बरखक ईश्वर खनाल, संगे जिला धनुषा क्षीरेश्वरनाथ नगरपालिका 5 रहनिहार 28 बरखक भरत कुमार राम, महोत्तरी लोहारपट्टी नगरपालिका 5 रहनिहार श्याम नारायण झा, जिला रौतहट गठिमाई नगरपालिका वडा नंबर 4 रहनिहार 21 बरखक ध्रुव यादव रहल अछि। जिला प्रहरी कार्यालय रौतहट के अनुसार घायल मध्ये 1 गोटे के अवस्था गंभीर, 3 गोटे के मध्यम आ बाकी 8 गोटे के सामान्य देखल गेल अछि। हिनकर सबके विभिन्न अस्पताल में इलाज भऽ रहल प्रहरी जानकारी देने अछि। रौतहट के चंद्रपुर 4 स्थित पूर्व पश्चिम राजमार्ग के पश्चिम दिश के लचका में मंगल दिन मोटरसाइकिल दुर्घटना में 1 गोटे के मृत्यु भेल अछि। लचका नजीक सरलाही से निजगढ़ दिश जा रहल प्रदेश 2 0 2 0 0 4 पर 7049 नंबर के मोटरसाइकिल बाट से नीचा खसि कऽ दुर्घटना भेल में चालक सरलाही के परसा गाउँपालिका 6 रहनिहार 27 बरखक साजिद अंसारी के मृत्यु भेल इलाका प्रहरी कार्यालय चंद्रनिगाहपुर जानकारी देने अछि। दुर्घटना में पड़ि कऽ घायल अंसारी के इलाज के लेल चंद्रनिगाहपुर स्थित अस्पताल लऽ गेल गेल में चिकित्सक मृत्यु घोषणा केने छल। प्रहरी के अनुसार अंसारी चलेने मोटरसाइकिल अनियंत्रित भऽ कऽ राजमार्ग से नीचा खसल छल। घटना लगिते ट्रैफिक प्रहरी टोली घटनास्थल में पहुंचल छल तऽ घटना संबंध में अखन थप अनुसंधान समेत भऽ रहल प्रहरी जानकारी देने अछि। वीरगंज महानगरपालिका एके साथ 10,000 से अधिक किशोरी सबके आत्मरक्षा के लेल तालिम देबऽ लागल अछि। महानगर भीतर के कक्षा 6 से लऽ कऽ 12 धरि के छात्रा सबके तालिम देबऽ लागल महानगरपालिका के प्रमुख राजेश मान सिंह जानकारी देलनि। बुध दिन भिनसर 10 बजे से शुरू होबऽ लागल प्रशिक्षण कार्यक्रम में वीरगंज के सामुदायिक आ निजी विद्यालय कैंपस क 10,000 से बेसी छात्रा सबके सहभागिता रह हिनकर कहब रहल अछि। एके साथ 10,000 से बेसी किशोरी सबके आत्मरक्षा के तालिम दऽ कऽ वर्ल्ड रिकॉर्ड सहित गिनीज बुक में अधिक किशोरी के एक साथ तालिम दऽ कऽ महानगर के नाम लिखाबऽ तैयारी समेत भऽ रहल हिनकर कहब छल। एहि तालिम के सफल बनाबऽ समेत तालिम सफल रूप में सम्पन्न भेल त वीरगंज के नाम अंतर्राष्ट्रीय रूप में चर्चित भेला से आम नगरवासी के समेत कार्यक्रम के सफल बना देबो ओ आग्रह केलनि। वीरगंज महानगरपालिका के आयोजना तथा नेपाल भारत सहयोग मंच के समन्वय में भारत के ख्याति प्राप्त मार्शल आर्ट प्रशिक्षक डाक्टर चित्ता जैने सेठी के बजा कऽ सहभागी सबके प्रशिक्षण देबऽ लागल महानगर के उप प्रमुख इम्तियाज आलम जानकारी देलनि। आदर्श नगर रंगशाला में होबऽ लागल प्रशिक्षण के सम्पूर्ण तैयारी भऽ चुकल आ छात्रा सबके आन ल जाय के समेत व्यवस्था सहित सुरक्षा के व्यवस्था मिलायल गेल महानगर पालिका के निमित्त प्रमुख प्रशासकीय अधिकृत अरविंद्र लाल कर्ण जानकारी देलनि। भारत से आयल प्रशिक्षक सेठी अभिनेता, निर्देशक, निर्माता, मार्शल आर्टिस्ट आ फिटनेस प्रशिक्षक समेत रहल छनि। ओ अमिताभ बच्चन, सलमान खान, अजय देवगन, गोविंदा, फरहान अख्तर, ऋतिक रोशन, रेखा, करिश्मा कपूर, रवीना टंडन, माधुरी दीक्षित, रोजन मूर, जैकलिन संगे अधिक बॉलीवुड आ हॉलीवुड स्टार सबके आत्मरक्षा संबंधी प्रशिक्षण देने अछि। प्रधानमन्त्री देवी प्रकोप उद्धार कोषमे सत्तारूढ़ नेपाली कांग्रेस जमा कयने 50 लाख रुपैया गायब भेल अछि। प्रधानमन्त्री कार्यालय कार्तिक 26 गते धरि सहयोग केने दाता सबके सूची सार्वजनिक केने, जाहिमे नेपाली कांग्रेस के नाम आ सहयोग कयल गेल रकम उल्लेख नहि रहल अछि। कांग्रेस बाढ़ि भूस्खलन पीड़ित सबके राहत तथा पुनर्स्थापना के लेल कहि कऽ गत असोज 20 गते देवी प्रकोप उद्धार कोषमे प्रधानमन्त्री मार्फत 50 लाख रुपैया जमा केने छल। उक्त रकम अखन गायब भेल अछि। एहि सम्बन्धमे जिज्ञासा रखने समय कांग्रेस के मुख्य सचिव कृष्ण प्रसाद पौडेल अपने सब द चुकल रकम प्रधानमन्त्री कार्यालय में जाकऽ बुझ आग्रह केलनि। ओ कहलनि, अपने सब बाढ़ि भूस्खलन पीड़ित सबके लेल कहि कऽ देलहुँ, एहिके बाद थप की भेल अछि ओम्हर प्रधानमन्त्री कार्यालय में जाकऽ जानकारी लेबल जाय। एहिके बाद एहि सम्बन्धमे प्रधानमन्त्री कार्यालय संग बेर बेर बुझ प्रयास केलो पर आधिकारिक सब संपर्क में आबऽ नहि चाहले छनि। देवी प्रकोप उद्धार कोषमे अखन धरि 86 ठा दाता तथा विवरण नहि खुलल अन्य क कुल 1 अर्ब 89 करोड़ 34 लाख 81,467 रुपैया जम्मा भेल अछि। साल्ट ट्रेनिंग कॉर्पोरेशन लिमिटेड शाखा कार्यालय धनुषा गत आर्थिक वर्ष 81-81 में 18 करोड़ 62 लाख 21 हजार मूल्य बराबर के आयोडीन युक्त नून बिक्री केने अछि। धनुषा, महोत्तरी तथा सिन्धुली कार्यक्षेत्र रहल ई कार्यालय उक्त 3टा जिला में अपन 25टा डीलर मार्फत आयोडीन युक्त नून बिक्री केने। कार्यालय के अनुसार चालू आर्थिक वर्ष के 3 महीना अर्थात साउन, भादो आ असोज में 5 करोड़ 23 लाख मूल्य बराबर के नून बिक्री केने जानकारी करौने अछि। एहि अवधि में 45,370 बोरा नून बिक्री कयल गेल अछि। कार्यालय दसैँ, दियाबाती तथा छठि पाबनि के लक्षित क सहूलियत दर के सुपथ मूल्य दोकान समेत संचालन करैत नून बिक्री केने जानकारी करौने अछि। गत असोज 7 गते से कार्तिक 29 गते धरि संचालन भेल ई सहूलियत दोकान सबसँ अखन धरि 5,600 पैकेट नून बिक्री करैत 2,61,000 कार्यालय के आमदनी भेल प्रमुख शुभ नारायण शाह जानकारी देलनि। सहूलियत दर के दोकान से 24 प्रति पैकेट तथा डीलर मार्फत 26 प्रति पैकेट रुपया नून बिक्री भ रहल बतायल गेल अछि। अहिना ई कार्यालय रासायनिक मॉल के कारोबार समेत करैत आयल प्रमुख शाह जानकारी देलनि। पर्सा प्रहरी बड़का परिणामे भन्सार छल्ली के सामान बरामद केलक अछि। करीब 86 लाख मूल्य बराबर के भन्सार छल्ली के सामान बरामद कयल गेल प्रहरी द्वारा जानकारी देल गेल अछि। विशेष सूचना के आधार में कयल गेल जांच के क्रम में प्रहरी लोड रहल ट्रक सहित भन्सार छल्ली के सामान नियंत्रण में लेने प्रहरी प्रवक्ता दीपक भारती जानकारी देलनि। हिनकर अनुसार प्रहरी वीरगंज महानगरपालिका 8 स्थित घंटाघर चौक से ट्रक के नियंत्रण में लेने अछि। ना 6 ख 551 नंबर के ट्रक में भन्सार छल्ली के सामान सब बरामद भेला से नियंत्रण में लेल गेल प्रहरी प्रवक्ता भारती जानकारी देलनि। कैलाली दिस जाय लागल उक्त ट्रक में बिल बीजक से अधिक खुदरा तथा दवाई सब लोड रहल पर्सा प्रहरी द्वारा जानकारी कराओल गेल अछि। जानमारा उद्योग में दोषी ठहर भ पकड़ायल गण्डकी प्रदेशसभा सांसद राजीव गुरुङ अर्थात दीपक मांगले के दिल्ली बजार कारागार चलान कयल गेल अछि। काठमाडौँ महानगरपालिका सँ पकड़ायल मांगले के प्रहरी के केन्द्रीय अनुसंधान ब्यूरो काठमाडौँ जिला अदालत में पेश केने छल। एहिके बाद जानमारा उद्योग के मुद्दा में अदालत फैसला कार्यान्वयन के लेल हिनका दिल्ली बजार कारागार चलान केने अछि। 2061 वैशाख 31 गते काठमाडौँ में चक्रे मिलन कहल गेल मिलन गुरुङ के धरगर हथियार प्रहार क जानमार उद्योग के मुद्दा में मांगले के उच्च अदालत पाटन 5 वर्ष कैद सजाय तोकने छल। उक्त फैसला के यह कार्तिक 20 गते सर्वोच्च अदालत सेहो सदर ठहर केने बाद प्रहरी मांगले के नियंत्रण में लेने अछि। राष्ट्रिय गौरव के 456 मेगावाट क्षमता के अपर तमाकोसी हाइड्रो पावर से करोड़ों मूल्य बराबर के विभिन्न सर सामान सब चोरी भेल अछि। बीतल असोज 11 आ 12 गते भेल भीषण वर्षा के बाद आयल बाढ़ि भूस्खलन से क्षति देने संगे बाद स्थल के कंट्रोल वर्लिंग आ सेटलिंग मशीन लगायत के संरचना सब मरम्मत के क्रम में निकालल गेल महत्वपूर्ण सामग्री सब चोरी भेल अपर तमाकोसी हाइड्रो पावर लिमिटेड कर्मचारी यूनियन द्वारा जानकारी देल गेल अछि। यूनियन ध्यान आकर्षण पत्र जारी करैत आयोजना से महत्वपूर्ण सामग्री सब शंकास्पद आ रहस्यमय ढंग से चोरी भेल जानकारी करबैत आवश्यक छानबीन करैत दोषी ऊपर कड़ा कार्यवाही कर अनुरोध समेत केने अछि। तीनू तह के सुरक्षा घेरा भीतर रहल अवस्था में विगत में सेहो आयोजना के करोड़ों रहल सामान सब क्रेन लगायत बहुमूल्य संपत्ति चोरी भेल सर्वविवादित रहल अछि। यद्यपि ऊपर तमाकोसी कंपनी के संपत्ति बेर बेर चोरी निकासी हेनाइ रहस्यमय आ शंकास्पद विषय भेला से अपर तमाकोसी के सार्वजनिक संपत्ति दोहन आ चोरी निकासी केने में संलग्न ऊपर आवश्यक छानबीन करैत दोषी ऊपर कड़ा से कड़ा कानूनी कार्यवाही के लेल ई यूनियन संबंधित पक्ष संग जोरदार मांग केने ध्यान आकर्षण पत्र में उल्लेख कयल गेल अछि। बांध स्थल के क्षतिग्रस्त कंट्रोल वर्निंग आ सेटलिंग मशीन लगायत के संरचना सब मरम्मत के क्रम में निकालल गेल जीर्ण रहल विद्युतीय उपकरण तामा, लोहा, अल्युमिनियम आ अन्य धातुजन्य कबाड़ी सामग्री सब चोरी भेल यूनियन के अध्यक्ष शेष नारायण श्रेष्ठ जानकारी देलनि। चोरी भेल ई सामग्री सब करोड़ों मूल्य रहल अपर तमाकोसी हाइड्रो पावर लिमिटेड कंपनी के संपत्ति भेल हिनकर कहब छल। यूनियन के अध्यक्ष शेष नारायण श्रेष्ठ आ महासचिव राजकुमार श्रेष्ठ द्वारा संयुक्त रूप में हस्ताक्षर कयल गेल ध्यान आकर्षण पत्र में उल्लेख कयल गेल अछि। नेकपा एमाले के महासचिव शंकर पोखरेल राजनीतिक अस्तित्व के लेल बड़का दल बीच सहकार्य भेल जानकारी देलनि। मंगल दिन विराटनगर में संचारकर्मी सब संग बातचीत करैत महासचिव पोखरेल जनता के मैंडेट विपरीत छोट दल सब शासन करैत एला सब बड़का दल बीच राजनीतिक स्थायित्व के लेल सहकार्य भेल जानकारी देलनि। महासचिव पोखरेल मैजिक नंबर कहैत छोट दल के शासन कर प्रवृत्ति रोक निर्वाचन प्रणाली में सुधार कर ऊपर जोर देलनि। ओ संविधान संशोधन आ आर्थिक सुधार के मुख्य एजेंडा बनाकर एमाले आ कांग्रेस सरकार बनेने हिनकर कहब अछि। निराशा छैन म भन्दिनँ, जनतामा बढ्दै गएको निराशालाई चिर्नु जरुरी छ भन्ने ठानेरै प्रमुख दलहरू मिल्नुको एउटा महत्त्वपूर्ण कारण पनि त्यो हो। निराशा चिर्नु भनेको के होइन भन्दाखेरि प्रमुख दलहरू सरकारमा जानु मात्रै होइन, के कारणले हामीले खोजेको चाहिँ डेलिभरी दिन सकेनौँ ती कारणहरू पहिचान गर्ने र त्यसलाई सुधार गर्ने कुरा पनि हो। त्यस अर्थमा प्रमुख दलहरू मिल्नुको उद्देश्य भनेको के हो त भन्दाखेरि राजनीतिक स्थायित्वको आधार खोज्ने कुरा हो। आज राजनीतिक अस्थिरता र अराजकताले जुन प्रकारले समाजले पीडा बिहोरिरहेको छ त्यसबाट समाजलाई मुक्त गर्नका लागि नै प्रमुख दलहरू मिल्ने भन्ने कुरालाई हामीले आवश्यक ठान्यौँ, त्यस आधारमा अगाडि बढ्यौँ। साना दलहरूले चाहिँ म्याजिक नम्बर पायौँ भन्दै अर्थमा शासन गर्ने जुन परिपाटी नेपालको लोकतन्त्रमा हामीले बेहोर्यौँ त्यो अन्त्य हुनुपर्दछ। शासन गर्ने भनेको जनताले पत्याएका दलहरूले हो, जसले जनताको जनादेश प्राप्त गर्दछ त्यसले शासन गर्ने स्थिति किन बनेन नेपालमा भन्दाखेरि चाहिँ धेरै दलहरूमा जनमत बाँडी, त्यस अर्थमा प्रमुख दलहरू चाहिँ कम्प्रोमाइज गर्न बाध्य भए। प्रमुख दलहरू कम्प्रोमाइज गर्न नसक्ने लोकतन्त्र खोज्यो हामीले, जसमा जनताको जनादेश सही ढङ्गले शासकीय नेतृत्वमा रूपान्तरित हुन सकोस्। त्यो चिजको अभाव त छ त, त्यही चिज अन्त्य गर्न खोज्यो। त्यसका लागि चाहिँ साना भन्ने कुरा भएन, सानाहरूले चाहिँ विकल्प दिन सक्दछन्, नीतिको नेतृत्व दिन सक्दछन् भने ठुलो भए भइहाल्यो नि त। ठुलो बन्ने कुरा त रोकिया त छैन, तर सानो भएर शासन गर्ने कुरा चाहिँ उचित होइन। लोकतन्त्रमा सानो हुने म्याजिक नम्बर ठुलो हवाला दिएर चाहिँ अरू दलमाथि शासन गर्न खोज्ने जे परिपाटी छ त्यो चाहिँ अन्त्य हुनुपर्छ। महासचिव पोखरेल 84 के निर्वाचन से पहिने ही संविधान संशोधन के कार्य सम्पन्न हैत जानकारी दिलनि। संविधान संशोधन के लेल अन्य दल सब संग जल्दिए छलफल हैत हिनकर कहब छल। टुडे समाचार में अब आर्थिक संबंधी समाचार। नेपाली बजार में आइ मंगल दिन सोन चांदी के दाम घटल अछि। सोम दिन प्रति तोला 1000 रुपैया से घटल सोन के दाम आइ प्रति तोला 2400 रुपैया से घटल अछि। नेपाल सोन चानी व्यवसायी महासंघ के अनुसार आइ छापावाल सोना प्रति तोला 1,62,600 में कारोबार भ रहल अछि। सोम दिन छापावाल सोन प्रति तोला 1,65,000 रुपैया में कारोबार भेल छल। अहिना मंगल दिन चांदी के दाम सेहो घटल अछि। सोम दिन प्रति तोला 1955 रुपैया में कारोबार भेल चांदी आइ मंगल दिन प्रति तोला 1925 रुपैया में किनबेच भ रहल अछि। ई दाम एहिसँ पहिनका दिन के तुलना में 30 रुपैया से घटल अछि। संगे आइ अंतर्राष्ट्रीय बाजार में सोन प्रति औस 2618 अमेरिकी डॉलर में कारोबार भ रहल अछि। बेस त टुडे समाचार अखन के लेल एतबा। पुनः दोसर समाचार लऽ कऽ उपस्थित हेबेटा करब। तखन देर के लेल हम सपना विदा मांगै छी। देखैत रही टीवी टुडे जनकपुर। नमस्कार। नमस्कार, टुडे समाचार में अपने सब गोटे के स्वागत है। हम सपना समाचार शुरू करी। जनकपुर आबि रहल बस दुर्घटना भेल मुख्य प्रशंसा। पोखरा से जनकपुर दिस आबि रहल यात्रु वाहक बस रौतहट में दुर्घटना भेल अछि। आइ भिनसर पूर्व पश्चिम लोकमार्ग के चंद्रपुर नगरपालिका 2 लचका नजदीक ग 1 ख 5807 नंबर के बस बाट काटि रहल नरिहा के बचाव प्रयास केने समय दुर्घटना भेल प्रहरी जानकारी देने अछि। रौतहट प्रहरी के प्रवक्ता डीएसपी दीपक राय के अनुसार बस में 20 गोटे यात्रु सवार रहल छल, जाहिमे 12 गोटे यात्रु घायल भेल छनि। बस के चालक दोलखा सैलुङ गाउँपालिका 8 निवासी पदम बहादुर बस्नेत आ सह चालक 12 के करैयामाई गाउँपालिका 7 रहनिहार सुरेश पौडेल के प्रहरी चौकी पौराही नियंत्रण में राखि थप अनुसंधान क रहल अछि। एम्हर घायल भेल सबमे तनहु शुक्ला नगरपालिका 5 के 46 वर्षक फिरोज नवाफ, हिनकर कन्या 43 वर्षक रूबी खातुन रह संगे कास्की वडा नम्बर 5 रहनिहार 19 वर्षक रोशनी रोका, जिला धनुषा जनकपुर वडा नम्बर 4 रहनिहार रूपेश ठाकुर के कन्या 27 वर्षक राखी शर्मा, जनकनन्दनी गाउँपालिका वडा नम्बर 1 रहनिहार 49 वर्षक मोहम्मद अली खान, अहिना भरतपुर 2 रहनिहार 22 वर्षक विश्वदीप सेराई, जिला महोत्तरी लोहारपट्टी नगरपालिका वडा नम्बर 5 रहनिहार 18 वर्षक त्रिदेव झा, जिला स्याङ्जा पुतली बजार वडा नम्बर 3 रहनिहार 18 वर्षक प्रतीक्षा काफले, चितवन भरतपुर 11 रहनिहार 27 वर्षक ईश्वर खनाल, संगे जिला धनुषा क्षीरेश्वरनाथ नगरपालिका 5 रहनिहार 28 वर्षक भरत कुमार राम, महोत्तरी लोहारपट्टी नगरपालिका 5 रहनिहार श्याम नारायण झा, जिला रौतहट गटिमाई नगरपालिका वडा नम्बर 4 रहनिहार 21 वर्षक ध्रुव यादव रहल अछि। जिला प्रहरी कार्यालय रौतहट के अनुसार घायल मध्ये 1 गोटे के अवस्था गंभीर, 3 गोटे के मध्यम आ बाकी 8 गोटे के सामान्य देखल गेल अछि। हिनकर सबके विभिन्न अस्पताल में इलाज भ रहल प्रहरी जानकारी देने अछि। रौतहट के चंद्रपुर 4 स्थित पूर्व पश्चिम राजमार्ग के पश्चिम दिश के लचका में मंगल दिन मोटरसाइकिल दुर्घटना में 1 गोटे के मृत्यु भेल अछि। लचका नजिक सर्लाही से निजगढ़ दिस जा रहल प्रदेश 2 0 2 0 0 4 पर 7049 नंबर के मोटरसाइकिल बाट से नीचा खसि कऽ दुर्घटना भेल में चालक सर्लाही के परसा गाउँपालिका 6 रहनिहार 27 वर्षक साजिद अंसारी के मृत्यु भेल इलाका प्रहरी कार्यालय चंद्रनिगाहपुर जानकारी देने अछि। दुर्घटना में पड़ि कऽ घायल अंसारी के इलाज के लेल चंद्रनिगाहपुर स्थित अस्पताल लऽ गेल गेल में चिकित्सक मृत्यु घोषणा केने छल। प्रहरी के अनुसार अंसारी चलेने मोटरसाइकिल अनियंत्रित भऽ कऽ राजमार्ग सँ नीचा खसल छल। घटना लगिते ट्राफिक प्रहरी टोली घटनास्थल में पहुँचल छल तऽ घटना संबंध में अखन थप अनुसंधान समेत भऽ रहल प्रहरी जानकारी देने अछि। वीरगंज महानगरपालिका एके साथ 10,000 से अधिक किशोरी सबके आत्मरक्षा के लेल तालिम देबऽ लागल अछि। महानगर भीतर के कक्षा 6 से लऽ कऽ 12 धरि के छात्रा सबके तालिम देबऽ लागल महानगरपालिका के प्रमुख राजेश मान सिंह जानकारी देलनि। बुध दिन भिनसर 10 बजे से शुरू होबऽ लागल प्रशिक्षण कार्यक्रम में वीरगंज के सामुदायिक आ निजी विद्यालय कैंपस क 10,000 से बेसी छात्रा सबके सहभागिता रह हिनकर कहब रहल अछि। एके साथ 10,000 से बेसी किशोरी सबके आत्मरक्षा के तालिम दऽ कऽ वर्ल्ड रिकॉर्ड सहित गिनीज बुक में अधिक किशोरी के एक साथ तालिम दऽ कऽ महानगर के नाम लिखाबऽ तैयारी समेत भऽ रहल हिनकर कहब छल। एहि तालिम के सफल बनाबऽ समेत तालिम सफल रूप में सम्पन्न भेल तऽ वीरगंज के नाम अंतर्राष्ट्रीय रूप में चर्चित भेला से आम नगरवासी के समेत कार्यक्रम के सफल बना देबऽ ओ आग्रह केलनि। वीरगंज महानगरपालिका के आयोजना तथा नेपाल भारत सहयोग मंच के समन्वय में भारत के ख्याति प्राप्त मार्शल आर्ट प्रशिक्षक डॉक्टर चित्ता जैनेश सेठी के बजा कऽ सहभागी सबके प्रशिक्षण देबऽ लागल महानगर के उप प्रमुख इम्तियाज आलम जानकारी देलनि। आदर्श नगर रंगशाला में होबऽ लागल प्रशिक्षण के संपूर्ण तैयारी भऽ चुकल आ छात्रा सबके आन लऽ जाय के समेत व्यवस्था सहित सुरक्षा के व्यवस्था मिलायल गेल महानगरपालिका के निमित्त प्रमुख प्रशासकीय अधिकृत अरविंद लाल कर्ण जानकारी देलनि। भारत से आयल प्रशिक्षक सेठी अभिनेता, निर्देशक, निर्माता, मार्शल आर्टिस्ट आ फिटनेस प्रशिक्षक समेत रहल छनि। ओ अमिताभ बच्चन, सलमान खान, अजय देवगन, गोविंदा, फरहान अख्तर, ऋतिक रोशन, रेखा, करिश्मा कपूर, रवीना टंडन, माधुरी दीक्षित, रोजन मूर, जैकलिन संगे अधिक बॉलीवुड आ हॉलीवुड स्टार सबके आत्मरक्षा संबंधी प्रशिक्षण देने अछि। प्रधानमन्त्री देवी प्रकोप उद्धार कोष में सत्तारूढ़ नेपाली कांग्रेस जमा कयने 50 लाख रुपैया गायब भेल अछि। प्रधानमन्त्री कार्यालय कार्तिक 26 गते धरि सहयोग केने दाता सबके सूची सार्वजनिक केने, जाहिमे नेपाली कांग्रेस के नाम आ सहयोग कयल गेल रकम उल्लेख नहि रहल अछि। कांग्रेस बाढ़ि भूस्खलन पीड़ित सबके राहत तथा पुनर्स्थापना के लेल कहि कऽ गत असोज 20 गते देवी प्रकोप उद्धार कोष में प्रधानमन्त्री मार्फत 50 लाख रुपैया जमा केने छल। उक्त रकम अखन गायब भेल अछि। एहि संबंध में जिज्ञासा रखने समय कांग्रेस के मुख्य सचिव कृष्ण प्रसाद पौडेल अपने सब द चुकल रकम प्रधानमंत्री कार्यालय में जाकऽ बुझ आग्रह केलनि। ओ कहलनि अपने सब बाढ़ि भूस्खलन पीड़ित सबके लेल कहि कऽ देलहुँ, एहिके बाद थप की भेल अछि ओम्हर प्रधानमंत्री कार्यालय में जाकऽ जानकारी लेबल जाय। एहिके बाद एहि संबंध में प्रधानमंत्री कार्यालय संग बेर बेर बुझ प्रयास केलो पर आधिकारिक सब संपर्क में आबऽ नहि चाहले छनि। देवी प्रकोप उद्धार कोष में अखन धरि 86 ठा दाता तथा विवरण नहि खुलल अन्य क कुल 1 अर्ब 89 करोड़ 34 लाख 81,467 रुपैया जम्मा भेल अछि। साल्ट ट्रेनिंग कॉर्पोरेशन लिमिटेड शाखा कार्यालय धनुषा गत आर्थिक वर्ष 81/81 में 18 करोड़ 62 लाख 21 हजार मूल्य बराबर के आयोडीन युक्त नून बिक्री केने अछि। धनुषा, महोत्तरी तथा सिन्धुली कार्यक्षेत्र रहल ई कार्यालय उक्त 3टा जिला में अपन 25टा डीलर मार्फत आयोडीन युक्त नून बिक्री केने। कार्यालय के अनुसार चालू आर्थिक वर्ष के 3 महीना अर्थात साउन, भादो आ असोज में 5 करोड़ 23 लाख मूल्य बराबर के नून बिक्री केने जानकारी करौनी अछि। एहि अवधि में 45,370 बोरा नून बिक्री कयल गेल अछि। कार्यालय दसैँ, दियाबाती तथा छठि पाबनि के लक्षित क सहूलियत दर के सुपथ मूल्य दोकान समेत संचालन करैत नून बिक्री केने जानकारी करौनी अछि। गत असोज 7 गते सँ कार्तिक 29 गते धरि संचालन भेल ई सहूलियत दोकान सबसँ अखन धरि 5,600 पैकेट नून बिक्री करैत 2,61,000 कार्यालय के आमदनी भेल प्रमुख शुभ नारायण शाह जानकारी देलनि। सहूलियत दर के दोकान सँ 24 प्रति प्याकेट तथा डीलर मार्फत 26 प्रति प्याकेट रुपैयाँ नुन बिक्री भऽ रहल बतायल गेल अछि। अहिना ई कार्यालय रासायनिक मल के कारोबार समेत करैत आयल प्रमुख शाह जानकारी देलनि। पर्सा प्रहरी बड़का परिणामे भन्सार छल्ली के सामान बरामद केलक अछि। करीब 86 लाख मूल्य बराबर के भन्सार छल्ली के सामान बरामद कयल गेल प्रहरी द्वारा जानकारी देल गेल अछि। विशेष सूचना के आधार में कयल गेल जांच के क्रम में प्रहरी लोड रहल ट्रक सहित भन्सार छल्ली के सामान नियंत्रण में लेने प्रहरी प्रवक्ता दीपक भारती जानकारी देलनि। हिनकर अनुसार प्रहरी वीरगंज महानगरपालिका 8 स्थित घंटाघर चौक से ट्रक के नियंत्रण में लेने अछि। ना 6 ख 551 नंबर के ट्रक में भन्सार छल्ली के सामान सब बरामद भेला से नियंत्रण में लेल गेल प्रहरी प्रवक्ता भारती जानकारी देलनि। कैलाली दिस जाय लागल उक्त ट्रक में बिल बीजक से अधिक खुदरा तथा दवाई सब लोड रहल पर्सा प्रहरी द्वारा जानकारी कराओल गेल अछि। जानमारा उद्योग में दोषी ठहर भ पकड़ायल गण्डकी प्रदेश सभा सांसद राजीव गुरुङ अर्थात दीपक मांगले के दिल्ली बजार कारागार चलान कयल गेल अछि। काठमाडौँ महानगरपालिका सँ पकड़ायल मांगले के प्रहरी के केंद्रीय अनुसंधान ब्यूरो काठमाडौँ जिला अदालत में पेश केने छल। एहिके बाद जानमारा उद्योग के मुद्दा में अदालत फैसला कार्यान्वयन के लेल हिनका दिल्ली बजार कारागार चलान केने अछि। 2061 वैशाख 31 गते काठमाडौँ में चक्रे मिलन कहल गेल मिलन गुरुङ के धरगर हथियार प्रहार क जानमारा उद्योग के मुद्दा में मांगले के उच्च अदालत पाटन 5 वर्ष कैद सजाय तोकने छल। उक्त फैसला के यह कार्तिक 20 गते सर्वोच्च अदालत सेहो सदर ठहर केने बाद प्रहरी मांगले के नियंत्रण में लेने अछि। राष्ट्रीय गौरव के 456 मेगावाट क्षमता के अपर तमाकोसी हाइड्रो पावर से करोड़ों मूल्य बराबर के विभिन्न सर सामान सब चोरी भेल अछि। बीतल असोज 11 आ 12 गते भेल भीषण वर्षा के बाद आयल बाढ़ि भूस्खलन से क्षति देने संगे बाढ़ स्थल के कंट्रोल वर्लिंग आ सेटलिंग मशीन लगायत के संरचना सब मरम्मत के क्रम में निकालल गेल महत्वपूर्ण सामग्री सब चोरी भेल अपर तमाकोसी हाइड्रो पावर लिमिटेड कर्मचारी यूनियन द्वारा जानकारी देल गेल अछि। यूनियन ध्यान आकर्षण पत्र जारी करैत आयोजना से महत्वपूर्ण सामग्री सब शंकास्पद आ रहस्यमय ढंग से चोरी भेल जानकारी करबैत आवश्यक छानबीन करैत दोषी ऊपर कड़ा कार्यवाही कर अनुरोध समेत केने अछि। तीनू तह के सुरक्षा घेरा भीतर रहल अवस्था में विगत में सेहो आयोजना के करोड़ों रहल सामान सब क्रेन लगायत बहुमूल्य संपत्ति चोरी भेल सर्वविवादित रहल अछि। यद्यपि ऊपर तमाकोसी कंपनी के संपत्ति बेर बेर चोरी निकासी हेनाइ रहस्यमय आ शंकास्पद विषय भेला से अपर तमाकोसी के सार्वजनिक संपत्ति दोहन आ चोरी निकासी केने में संलग्न ऊपर आवश्यक छानबीन करैत दोषी ऊपर कड़ा से कड़ा कानूनी कार्यवाही के लेल ई यूनियन संबंधित पक्ष संग जोरदार मांग केने ध्यान आकर्षण पत्र में उल्लेख कयल गेल अछि। बांध स्थल के क्षतिग्रस्त कंट्रोल वर्लिंग आ सेटलिंग मशीन लगायत के संरचना सब मरम्मत के क्रम में निकालल गेल जीर्ण रहल विद्युतीय उपकरण तामा, लोहा, अल्युमिनियम आ अन्य धातुजन्य कबाड़ी सामग्री सब चोरी भेल यूनियन के अध्यक्ष शेष नारायण श्रेष्ठ जानकारी देलनि। चोरी भेल ई सामग्री सब करोड़ों मूल्य रहल अपर तमाकोसी हाइड्रो पावर लिमिटेड कंपनी के संपत्ति भेल हिनकर कहब छल। यूनियन के अध्यक्ष शेष नारायण श्रेष्ठ आ महासचिव राजकुमार श्रेष्ठ द्वारा संयुक्त रूप में हस्ताक्षर कयल गेल ध्यान आकर्षण पत्र में उल्लेख कयल गेल अछि। नेकपा एमाले के महासचिव शंकर पोखरेल राजनीतिक अस्तित्व के लेल बड़का दल बीच सहकार्य भेल जानकारी देलनि। मंगल दिन विराटनगर में संचारकर्मी सब संग बातचीत करैत महासचिव पोखरेल जनता के मैंडेट विपरीत छोट दल सब शासन करैत एला सब बड़का दल बीच राजनीतिक स्थायित्व के लेल सहकार्य भेल जानकारी देलनि। महासचिव पोखरेल मैजिक नंबर कहैत छोट दल के शासन कर प्रवृत्ति रोक निर्वाचन प्रणाली में सुधार कर ऊपर जोर देलनि। ओ संविधान संशोधन आ आर्थिक सुधार के मुख्य एजेंडा बनाकर एमाले आ कांग्रेस सरकार बनेने हिनकर कहब अछि। निराशा छैन म भन्दिनँ, जनतामा बढ्दै गएको निराशालाई चिर्नु जरुरी छ भन्ने ठानेरै प्रमुख दलहरू मिल्नुको एउटा महत्त्वपूर्ण कारण पनि त्यो हो। निराशा चिर्नु भनेको के होइन भन्दाखेरि प्रमुख दलहरू सरकारमा जानु मात्रै होइन, के कारणले हामीले खोजेको चाहिँ डेलिभरी दिन सकेनौँ, ती कारणहरू पहिचान गर्ने र त्यसलाई सुधार गर्ने कुरा पनि हो। त्यस अर्थमा प्रमुख दलहरू मिल्नुको उद्देश्य भनेको के हो त भन्दाखेरि राजनीतिक स्थायित्वको आधार खोज्ने कुरा हो। आज राजनीतिक अस्थिरता र अराजकताले जुन प्रकारले समाजले पीडा बिहोरिरहेको छ त्यसबाट समाजलाई मुक्त गर्नका लागि नै प्रमुख दलहरू मिल्ने भन्ने कुरालाई हामीले आवश्यक ठान्यौँ। त्यस आधारमा अगाडि बढ्यौँ। अब साना दलहरूले चाहिँ म्याजिक नम्बर पायो भन्ने अर्थमा शासन गर्ने जुन परिपाटी नेपालको लोकतन्त्रमा हामीले बेहोर्यौँ त्यो अन्त्य हुनुपर्दछ। शासन गर्ने भनेको जनताले पत्याएका दलहरूले हो। जसले जनताको जनादेश प्राप्त गर्दछ त्यसले शासन गर्ने स्थिति किन बनेन नेपालमा भन्दाखेरि चाहिँ धेरै दलहरूको जनमत बाँडी। त्यसर्थ प्रमुख दलहरू चाहिँ कम्प्रोमाइज गर्न बाध्य भए। प्रमुख दलहरू कम्प्रोमाइज गर्न नसक्ने लोकतन्त्र खोज्यो हामीले, जसमा जनताको जनादेश सही ढङ्गले शासकीय नेतृत्वमा रूपान्तरित हुन सकोस्। त्यो चिजको अभाव त छ त, त्यही चिज अन्त्य गर्न खोज्यो। त्यसका लागि चाहिँ साना भन्ने कुरा भएन, सानाहरूले चाहिँ विकल्प दिन सक्दछन्, नीतिको नेतृत्व दिन सक्दछन् भने ठुलो भए भइहाल्यो नि त। ठुलो बन्ने कुरा त रोकिया त छैन, तर सानो भएर शासन गर्ने कुरा चाहिँ उचित होइन। लोकतन्त्रमा सानो हुने म्याजिक नम्बर ठुलो हवाला दिएर चाहिँ अरू दलमाथि शासन गर्न खोज्ने जे परिपाटी छ त्यो चाहिँ अन्त्य हुनुपर्छ। महासचिव पोखरेल 84 के निर्वाचन से पहिने ही संविधान संशोधन के कार्य सम्पन्न हैत जानकारी दिलनि। संविधान संशोधन के लेल अन्य दल सब संग जल्दिए छलफल हैत हिनकर कहब छल। टुडे समाचार में अब आर्थिक संबंधी समाचार। नेपाली बजार में आइ मंगल दिन सोन चांदी के दाम घटल अछि। सोमदिन प्रति तोला 1000 रुपैया से घटल सोन के दाम आइ प्रति तोला 2400 रुपैया से घटल अछि। नेपाल सोन चानी व्यवसायी महासंघ के अनुसार आइ छापावाल सोना प्रति तोला 1,62,600 में कारोबार भ रहल अछि। सोमदिन छापावाल सोन प्रति तोला 1,65,000 रुपैया में कारोबार भेल छल। अहिना मंगल दिन चांदी के दाम सेहो घटल अछि। सोमदिन प्रति तोला 1955 रुपैया में कारोबार भेल चांदी आइ मंगल दिन प्रति तोला 1925 रुपैया में किनबेच भ रहल अछि। ई दाम एहिसँ पहिनका दिन के तुलना में 30 रुपैया सँ घटल अछि। संगे आइ अंतर्राष्ट्रीय बाजार में सोन प्रति औस 2618 अमेरिकी डॉलर में कारोबार भ रहल अछि। बेस त टुडे समाचार अखन के लेल एतबा। पुनः दोसर समाचार लऽ कऽ उपस्थित होबेटा करब। तखन देर के लेल हम सपना विदा मांगै छी। देखैत रही टीवी टुडे जनकपुर। नमस्कार। नमस्कार, टुडे समाचार में अपने सब गोटे के स्वागत है। हम सपना समाचार शुरू करी। जनकपुर आबि रहल बस दुर्घटना भेल मुख्य प्रशंसा। पोखरा से जनकपुर दिस आबि रहल यात्रु वाहक बस रौतहट में दुर्घटना भेल अछि। आइ भिनसर पूर्व पश्चिम लोकमार्ग के चंद्रपुर नगरपालिका 2 लचका नजदीक ग 1 ख 5807 नंबर के बस बाट काटि रहल नरिया के बचाव प्रयास केने समय दुर्घटना भेल प्रहरी जानकारी देने अछि। रौतहट प्रहरी के प्रवक्ता डीएसपी दीपक राय के अनुसार बस में 20 गोटे यात्रु सवार रहल छल, जाहिमे 12 गोटे यात्रु घायल भेल छनि। बस के चालक दोलखा सैलुङ गाउँपालिका 8 निवासी पदम बहादुर बस्नेत आ सह चालक 12 के करैयामाई गाउँपालिका 7 रहनिहार सूरज पौडेल के प्रहरी चौकी पौराही नियंत्रण में राखि कऽ थप अनुसंधान कऽ रहल अछि। एम्हर घायल भेल सबमे तनहु शुक्ला नगरपालिका 5 के 46 बरखक फिरोज नवाब, हिनकर कन्या 43 बरखक रूबी खातून छनि। संगे कास्की वडा नंबर 5 रहनिहार 19 बरखक रोशनी रोका, जिला धनुषा जनकपुर वडा नंबर 4 रहनिहार रूपेश ठाकुर के कन्या 27 बरखक राखी शर्मा, जनकनंदनी गाउँपालिका वडा नंबर 1 रहनिहार 49 बरखक मोहम्मद अली खान, अहिना भरतपुर 2 रहनिहार 22 बरखक विश्वदीप सेराई, जिला महोत्तरी लोहारपट्टी नगरपालिका वडा नंबर 5 रहनिहार 18 बरखक त्रिदेव झा, जिला स्याङ्जा पुतली बजार वडा नंबर 3 रहनिहार 18 बरखक प्रतीक्षा काफले, चितवन भरतपुर 11 रहनिहार 27 वर्षक ईश्वर खनाल संगे जिला धनुषा क्षीरेश्वरनाथ नगरपालिका 5 रहनिहार 28 वर्षक भरत कुमार राम, महतरी लोहारपट्टी नगरपालिका 5 रहनिहार श्याम नारायण झा, जिला रौतहट गठिमाई नगरपालिका वडा नम्बर 4 रहनिहार 21 वर्षक ध्रुव यादव रहल अछि। जिला प्रहरी कार्यालय रौतहट के अनुसार घायल मध्ये 1 गोटे के अवस्था गंभीर, 3 गोटे के मध्यम आ बाकी 8 गोटे के सामान्य देखल गेल अछि। हिनकर सबके विभिन्न अस्पताल में इलाज भ रहल प्रहरी जानकारी देने अछि। रौतहट के चंद्रपुर 4 स्थित पूर्व पश्चिम राजमार्ग के पश्चिम दिश के लचका में मंगल दिन मोटरसाइकिल दुर्घटना में 1 गोटे के मृत्यु भेल अछि। लचका नजिक सर्लाही से निजगढ़ दिश जा रहल प्रदेश 2 0 2 0 0 4 पर 7049 नंबर के मोटरसाइकिल बाट से नीचा खसि कऽ दुर्घटना भेल में चालक सर्लाही के परसा गाउँपालिका 6 रहनिहार 27 वर्षक साजिद अंसारी के मृत्यु भेल इलाका प्रहरी कार्यालय चंद्रनिगाहपुर जानकारी देने अछि। दुर्घटना में पड़ि कऽ घायल अंसारी के इलाज के लेल चंद्रनिगाहपुर स्थित अस्पताल लऽ गेल गेल में चिकित्सक मृत्यु घोषणा केने छल। प्रहरी के अनुसार अंसारी चलेने मोटरसाइकिल अनियंत्रित भऽ कऽ राजमार्ग से नीचा खसल छल। घटना लगते ट्राफिक प्रहरी टोली घटनास्थल में पहुँचल छल तऽ घटना संबंध में अखन थप अनुसंधान समेत भऽ रहल प्रहरी जानकारी देने अछि। वीरगंज महानगरपालिका एके साथ 10,000 से अधिक किशोरी सबके आत्मरक्षा के लेल तालिम देबऽ लागल अछि। महानगर भीतर के कक्षा 6 से लऽ कऽ 12 धरि के छात्रा सबके तालिम देबऽ लागल महानगरपालिका के प्रमुख राजेश मान सिंह जानकारी देलनि। बुध दिन भिनसर 10 बजे से शुरू होबऽ लागल प्रशिक्षण कार्यक्रम में वीरगंज के सामुदायिक आ निजी विद्यालय कैंपस क 10,000 से बेसी छात्रा सबके सहभागिता रह हिनकर कहब रहल अछि। एके साथ 10,000 से बेसी किशोरी सबके आत्मरक्षा के तालिम दऽ कऽ वर्ल्ड रिकॉर्ड सहित गिनीज बुक में अधिक किशोरी के एक साथ तालिम दऽ कऽ महानगर के नाम लिखाबऽ तैयारी समेत भऽ रहल हिनकर कहब छल। एहि तालिम के सफल बनाबऽ समेत तालिम सफल रूप में सम्पन्न भेल तऽ वीरगंज के नाम अंतर्राष्ट्रीय रूप में चर्चित भेला से आम नगरवासी के समेत कार्यक्रम के सफल बना देबऽ ओ आग्रह केलनि। वीरगंज महानगरपालिका के आयोजना तथा नेपाल भारत सहयोग मंच के समन्वय में भारत के ख्याति प्राप्त मार्शल आर्ट प्रशिक्षक डॉक्टर चित्ता जैनेश सेठी के बजा कऽ सहभागी सबके प्रशिक्षण देबऽ लागल महानगर के उप प्रमुख इम्तियाज आलम जानकारी देलनि। आदर्श नगर रंगशाला में होबऽ लागल प्रशिक्षण के संपूर्ण तैयारी भऽ चुकल आ छात्रा सबके आन लऽ जाय के समेत व्यवस्था सहित सुरक्षा के व्यवस्था मिलायल गेल महानगरपालिका के निमित्त प्रमुख प्रशासकीय अधिकृत अरविंद्र लाल कर्ण जानकारी देलनि। भारत से आयल प्रशिक्षक सेठी अभिनेता, निर्देशक, निर्माता, मार्शल आर्टिस्ट आ फिटनेस प्रशिक्षक समेत रहल छनि। ओ अमिताभ बच्चन, सलमान खान, अजय देवगन, गोविंदा, फरहान अख्तर, ऋतिक रोशन, रेखा, करिश्मा कपूर, रवीना टंडन, माधुरी दीक्षित, रोजन मूर, जैकलिन संगे अधिक बॉलीवुड आ हॉलीवुड स्टार सबके आत्मरक्षा संबंधी प्रशिक्षण देने अछि। प्रधानमन्त्री देवी प्रकोप उद्धार कोष में सत्तारूढ़ नेपाली कांग्रेस जमा कयने 50 लाख रुपैया गायब भेल अछि। प्रधानमन्त्री कार्यालय कार्तिक 26 गते धरि सहयोग केने दाता सबके सूची सार्वजनिक केने, जाहिमे नेपाली कांग्रेस के नाम आ सहयोग कयल गेल रकम उल्लेख नहि रहल अछि। कांग्रेस बाढ़ि भूस्खलन पीड़ित सबके राहत तथा पुनर्स्थापना के लेल कहि कऽ गत असोज 20 गते देवी प्रकोप उद्धार कोष में प्रधानमन्त्री मार्फत 50 लाख रुपैया जमा केने छल। उक्त रकम अखन गायब भेल अछि। एहि संबंध में जिज्ञासा रखने समय कांग्रेस के मुख्य सचिव कृष्ण प्रसाद पौडेल अपने सब द चुकल रकम प्रधानमंत्री कार्यालय में जाकऽ बुझ आग्रह केलनि। ओ कहलनि अपने सब बाढ़ि भूस्खलन पीड़ित सबके लेल कहि कऽ देलहुँ, एहिके बाद थप की भेल अछि ओम्हर प्रधानमंत्री कार्यालय में जाकऽ जानकारी लेबल जाय। एहिके बाद एहि संबंध में प्रधानमंत्री कार्यालय संग बेर बेर बुझ प्रयास केलो पर आधिकारिक सब संपर्क में आबऽ नहि चाहने छनि। देवी प्रकोप उद्धार कोष में अखन धरि 86 ठा दाता तथा विवरण नहि खुलल अन्य क कुल 1 अर्ब 89 करोड़ 34 लाख 81,467 रुपैया जम्मा भेल अछि। साल्ट ट्रेनिंग कार्पोरेशन लिमिटेड शाखा कार्यालय धनुषा गत आर्थिक वर्ष 81 80 81 में 18 करोड़ 62 लाख 21 हजार मूल्य बराबर के आयोडीन युक्त नुन बिक्री केने अछि। धनुषा, महोत्तरी तथा सिन्धुली कार्यक्षेत्र रहल ई कार्यालय उक्त 3टा जिला में अपन 25टा डीलर मार्फत आयोडीन युक्त नुन बिक्री केने। कार्यालय के अनुसार चालू आर्थिक वर्ष के 3 महिना अर्थात साउन, भादो आ असोज में 5 करोड़ 23 लाख मूल्य बराबर के नुन बिक्री केने जानकारी करौने अछि। एहि अवधि में 45,370 बोरा नुन बिक्री कयल गेल अछि। कार्यालय दसैँ, दियाबाती तथा छठि पाबनि के लक्षित क सहूलियत दर के सुपथ मूल्य दोकान समेत सञ्चालन करैत नुन बिक्री केने जानकारी करौने। गत असोज 7 गते सँ कार्तिक 29 गते धरि सञ्चालन भेल ई सहूलियत दोकान सबसँ अखन धरि 5600 पैकेट नुन बिक्री करैत 2 लाख 61 हजार कार्यालय के आमदनी भेल प्रमुख शुभ नारायण शाह जानकारी देलनि। सहूलियत दर के दोकान सँ 24 प्रति पैकेट तथा डीलर मार्फत 26 प्रति पैकेट रुपैयाँ नुन बिक्री भऽ रहल बतायल गेल अछि। अहिना ई कार्यालय रासायनिक मल के कारोबार समेत करैत आयल प्रमुख शाह जानकारी देलनि। पर्सा प्रहरी बड़का परिणाममे भन्सार छल्ली के सामान बरामद केलक अछि। करीब 86 लाख मूल्य बराबर के भन्सार छल्ली के सामान बरामद कयल गेल प्रहरी द्वारा जानकारी देल गेल अछि। विशेष सूचना के आधार में कयल गेल जांच के क्रम में प्रहरी लोड रहल ट्रक सहित भन्सार छल्ली के सामान नियंत्रण में लेने प्रहरी प्रवक्ता दीपक भारती जानकारी देलनि। हिनकर अनुसार प्रहरी वीरगंज महानगरपालिका 8 स्थित घंटाघर चौक से ट्रक के नियंत्रण में लेने अछि। ना 6 ख 551 नंबर के ट्रक में भन्सार छल्ली के सामान सब बरामद भेला से नियंत्रण में लेल गेल प्रहरी प्रवक्ता भारती जानकारी देलनि। कैलाली दिस जाय लागल उक्त ट्रक में बिल बीजक से अधिक खुदरा तथा दवाई सब लोड रहल पर्सा प्रहरी द्वारा जानकारी कराओल गेल अछि। जानमारा उद्योग में दोषी ठहर भ पकड़ायल गण्डकी प्रदेश सभा सांसद राजीव गुरुङ अर्थात दीपक मांगले के डिल्ली बजार कारागार चलान कयल गेल अछि। काठमाडौँ महानगरपालिका सँ पकड़ायल मांगले के प्रहरी के केन्द्रीय अनुसंधान ब्यूरो काठमाडौँ जिला अदालत में पेश केने छल। एहिके बाद जानमारा उद्योग के मुद्दा में अदालत फैसला कार्यान्वयन के लेल हिनका दिल्ली बजार कारागार चलान केने अछि। 2061 वैशाख 31 गते काठमाडौँ में चक्रे मिलन कहल गेल मिलन गुरुङ के धरगर हथियार प्रहार क जानमार उद्योग के मुद्दा में मांगले के उच्च अदालत पाटन 5 वर्ष कैद सजाय तोकने छल। उक्त फैसला के यह कार्तिक 20 गते सर्वोच्च अदालत सेहो सदर ठहर केने बाद प्रहरी मांगले के नियंत्रण में लेने अछि। राष्ट्रिय गौरव के 456 मेगावाट क्षमता के अपर तमाकोसी हाइड्रो पावर से करोड़ों मूल्य बराबर के विभिन्न सर सामान सब चोरी भेल अछि। बीतल असोज 11 आ 12 गते भेल भीषण वर्षा के बाद आयल बाढ़ि भूस्खलन से क्षति देने संगे बाढ़ स्थल के कंट्रोल वर्लिंग आ सेटलिंग मशीन लगायत के संरचना सब मरम्मत के क्रम में निकालल गेल महत्वपूर्ण सामग्री सब चोरी भेल अपर तामाकोसी हाइड्रो पावर लिमिटेड कर्मचारी यूनियनद्वारा जानकारी देल गेल अछि। यूनियन ध्यान आकर्षण पत्र जारी करैत आयोजना सँ महत्वपूर्ण सामग्री सब शंकास्पद आ रहस्यमय ढंग सँ चोरी भेल जानकारी करबैत आवश्यक छानबीन करैत दोषी ऊपर कड़ा कार्यवाही कर अनुरोध समेत केने अछि। तीनू तह के सुरक्षा घेरा भीतर रहल अवस्था में विगत में सेहो आयोजना के करोड़ों रहल सामान सब, क्रेन लगायत बहुमूल्य सम्पत्ति चोरी भेल सर्वविवादित रहल अछि। यद्यपि ऊपर तमाकोसी कंपनी के सम्पत्ति बेर बेर चोरी निकासी हेनाइ रहस्यमय आ शंकास्पद विषय भेला सँ अपर तमाकोसी के सार्वजनिक सम्पत्ति दोहन आ चोरी निकासी केने में संलग्न ऊपर आवश्यक छानबीन करैत दोषी ऊपर कड़ा सँ कड़ा कानूनी कार्यवाही के लेल ई यूनियन सम्बन्धित पक्षसँग जोरदार मांग केने ध्यान आकर्षण पत्र में उल्लेख कयल गेल अछि। बाँध स्थल के क्षतिग्रस्त कंट्रोल वर्लिंग आ सेटलिंग मशीन लगायत के संरचना सब मरम्मत के क्रम में निकालल गेल जीर्ण रहल विद्युतीय उपकरण, तामा, लोहा, अल्युमिनियम आ अन्य धातुजन्य कबाड़ी सामग्री सब चोरी भेल यूनियन के अध्यक्ष शेष नारायण श्रेष्ठ जानकारी देलनि। चोरी भेल ई सामग्री सब करोड़ों मूल्य रहल अपर तामाकोसी हाइड्रो पावर लिमिटेड कंपनी के संपत्ति भेल हिनकर कहब छल। यूनियन के अध्यक्ष शेष नारायण श्रेष्ठ आ महासचिव राजकुमार श्रेष्ठ द्वारा संयुक्त रूप में हस्ताक्षर कयल गेल ध्यान आकर्षण पत्र में उल्लेख कयल गेल अछि। नेकपा एमाले के महासचिव शंकर पोखरेल राजनीतिक अस्तित्व के लेल बड़का दल बीच सहकार्य भेल जानकारी देलनि। मंगलदिन विराटनगर में संचारकर्मी सब संग बातचीत करैत महासचिव पोखरेल जनता के मैंडेट विपरीत छोट दल सब शासन करैत एला सब बड़का दल बीच राजनीतिक स्थायित्व के लेल सहकार्य भेल जानकारी देलनि। महासचिव पोखरेल मैजिक नंबर कहैत छोट दल के शासन कर प्रवृत्ति रोक निर्वाचन प्रणाली में सुधार कर ऊपर जोर देलनि। ओ संविधान संशोधन आ आर्थिक सुधार के मुख्य एजेंडा बनाकर एमाले आ कांग्रेस सरकार बनेने हिनकर कहब अछि। निराशा छैन म भन्दिनँ, जनतामा बढ्दै गएको निराशालाई चिर्नु जरुरी छ भन्ने ठानेरै प्रमुख दलहरू मिल्नुको एउटा महत्त्वपूर्ण कारण पनि त्यो हो। निराशा चिर्नु भनेको के होइन भन्दाखेरि प्रमुख दलहरू सरकारमा जानु मात्रै होइन, के कारणले हामीले खोजेको चाहिँ डेलिभरी दिन सकेनौँ ती कारणहरू पहिचान गर्ने र त्यसलाई सुधार गर्ने कुरा पनि हो। त्यस अर्थमा प्रमुख दलहरू मिल्नुको उद्देश्य भनेको के हो त भन्दाखेरि राजनीतिक स्थायित्वको आधार खोज्ने कुरा हो। आज राजनीतिक अस्थिरता र अराजकताले जुन प्रकारले समाजले पीडा बिहोरिरहेको छ त्यसबाट समाजलाई मुक्त गर्नका लागि नै प्रमुख दलहरू मिल्ने भन्ने कुरालाई हामीले आवश्यक ठान्यौँ, त्यस आधारमा अगाडि बढ्यौँ। साना दलहरूले चाहिँ म्याजिक नम्बर पायो भन्ने अर्थमा शासन गर्ने जुन परिपाटी नेपालको लोकतन्त्रमा हामीले बेहोर्यौँ त्यो अन्त्य हुनुपर्दछ। शासन गर्ने भनेको जनताले पत्याएका दलहरूले हो, जसले जनताको जनादेश प्राप्त गर्दछ त्यसले शासन गर्ने स्थिति किन बनेन नेपालमा भन्दाखेरि चाहिँ धेरै दलहरूमा जनमत बाँडी, त्यस अर्थमा प्रमुख दलहरू चाहिँ कम्प्रोमाइज गर्न बाध्य भए। प्रमुख दलहरू कम्प्रोमाइज गर्न नसक्ने लोकतन्त्र खोज्यो हामीले, जसमा जनताको जनादेश सही ढङ्गले शासकीय नेतृत्वमा रूपान्तरित हुन सकोस्। त्यो चिजको अभाव त छ त, त्यही चिज अन्त्य गर्न खोज्यो। त्यसका लागि चाहिँ साना भन्ने कुरा भएन, सानाहरूले चाहिँ विकल्प दिन सक्दछन्, नीतिको नेतृत्व दिन सक्दछन् भने ठुलो भए भइहाल्यो नि त, ठुलो बन्ने कुरा त रोक्या त छैन। तर सानो भएर शासन गर्ने कुरा चाहिँ उचित होइन। लोकतन्त्रमा सानो हुने म्याजिक नम्बर ठुलो हवाला दिएर चाहिँ अरू दलमाथि शासन गर्न खोज्ने जे परिपाटी छ त्यो चाहिँ अन्त्य हुनुपर्छ। महासचिव पोखरेल 84 के निर्वाचन से पहिने ही संविधान संशोधन के कार्य सम्पन्न हैत जानकारी देलनि। संविधान संशोधन के लेल अन्य दल सब संग जल्दीए छलफल हैत हिनकर कहब छल। टुडे समाचार में अब आर्थिक संबंधी समाचार। नेपाली बजार में आई मंगल दिन सोन चांदी के दाम घटल अछि। सोमदिन प्रति तोला 1000 रुपैया से घटल सोन के दाम आइ प्रति तोला 2400 रुपैया से घटल अछि। नेपाल सोन चानी व्यवसायी महासंघ के अनुसार आइ छापावाल सोना प्रति तोला 1,62,600 में कारोबार भ रहल अछि। सोमदिन छापावाल सोन प्रति तोला 1,65,000 रुपैया में कारोबार भेल छल। अहिना मंगल दिन चांदी के दाम सेहो घटल अछि। सोमदिन प्रति तोला 1955 रुपैया में कारोबार भेल चांदी आइ मंगल दिन प्रति तोला 1925 रुपैया में किनबेच भ रहल अछि। ई दाम एहिसँ पहिनका दिन के तुलना में 30 रुपैया से घटल अछि। संगे आइ अंतर्राष्ट्रीय बाजार में सोन प्रति औस 2618 अमेरिकी डॉलर में कारोबार भ रहल अछि। बेस त टुडे समाचार अखन के लेल एतबा। पुनः दोसर समाचार लग उपस्थित होबेटा करब, तखन देर के लेल हम सपना विदा मांगै छी। देखैत रही टीवी टुडे जनकपुर। नमस्कार। नमस्कार, टुडे समाचार में अपने सब गोटे के स्वागत है। हम सपना समाचार शुरू करी। जनकपुर आबि रहल बस दुर्घटना भेल मुख्य प्रशंसा। पोखरा से जनकपुर दिस आबि रहल यात्रु वाहक बस रौतहट में दुर्घटना भेल अछि। आइ भिनसर पूर्व पश्चिम लोकमार्ग के चंद्रपुर नगरपालिका 2 लचका नजदीक ग 1 ख 5807 नम्बर के बस बाट काटि रहल नरिया के बचाव प्रयास केने समय दुर्घटना भेल प्रहरी जानकारी देने अछि। रौतहट प्रहरी के प्रवक्ता डीएसपी दीपक राय के अनुसार बस में 20 गोटे यात्रु सवार रहल छल, जाहिमे 12 गोटे यात्रु घायल भेल छनि। बस के चालक दोलखा सैलुङ गाउँपालिका 8 निवासी पदम बहादुर बस्नेत आ सहचालक 12 के करैयामाई गाउँपालिका 7 रहनिहार सुरेश पौडेल के प्रहरी चौकी पौराही नियन्त्रण में राखि कऽ थप अनुसन्धान कऽ रहल अछि। एम्हर घायल भेल सबमे तनहु शुक्ला नगरपालिका 5 के 46 वर्षक फिरोज नवाफ, हिनकर कन्या 43 वर्षक रूबी खातुन रह सँगे कास्की वडा नम्बर 5 रहनिहार 19 वर्षक रोशनी रोका, जिला धनुषा जनकपुर वडा नम्बर 4 रहनिहार रूपेश ठाकुर के कन्या 27 वर्षक राखी शर्मा, जनकनन्दनी गाउँपालिका वडा नम्बर 1 रहनिहार 49 वर्षक मोहम्मद अली खान, अहिना भरतपुर 2 रहनिहार 22 वर्षक विश्वदीप सेराई, जिला महोत्तरी लोहारपट्टी नगरपालिका वडा नम्बर 5 रहनिहार 18 वर्षक त्रिदेव झा, जिला स्याङ्जा पुतली बजार वडा नम्बर 3 रहनिहार 18 वर्षक प्रतीक्षा काफले, चितवन भरतपुर 11 रहनिहार 27 वर्षक ईश्वर खनाल सँगे जिला धनुषा क्षीरेश्वरनाथ नगरपालिका 5 रहनिहार 28 वर्षक भरत कुमार राम, महोत्तरी लोहारपट्टी नगरपालिका 5 रहनिहार श्याम नारायण झा, जिला रौतहट गठिमाई नगरपालिका वडा नम्बर 4 रहनिहार 21 वर्षक ध्रुव यादव रहल अछि। जिला प्रहरी कार्यालय रौतहट के अनुसार घायल मध्ये 1 गोटे के अवस्था गंभीर, 3 गोटे के मध्यम आ बाकी 8 गोटे के सामान्य देखल गेल अछि। हिनकर सबके विभिन्न अस्पताल में इलाज भऽ रहल प्रहरी जानकारी देने अछि। रौतहट के चंद्रपुर 4 स्थित पूर्व पश्चिम राजमार्ग के पश्चिम दिश के लचका में मंगल दिन मोटरसाइकिल दुर्घटना में 1 गोटे के मृत्यु भेल अछि। लचका नजिक सर्लाही से निजगढ़ दिश जा रहल प्रदेश 2 0 2 0 0 4 पर 7049 नंबर के मोटरसाइकिल बाट से नीचा खसि कऽ दुर्घटना भेल में चालक सर्लाही के परसा गाउँपालिका 6 रहनिहार 27 वर्षक साजिद अंसारी के मृत्यु भेल इलाका प्रहरी कार्यालय चंद्रनिगाहपुर जानकारी देने अछि। दुर्घटना में पड़ि कऽ घायल अंसारी के इलाज के लेल चंद्रनिगाहपुर स्थित अस्पताल लऽ गेल में चिकित्सक मृत्यु घोषणा केने छल। प्रहरी के अनुसार अंसारी चलेने मोटरसाइकिल अनियंत्रित भऽ राजमार्ग से नीचा खसल छल। घटना लगते ट्राफिक प्रहरी टोली घटनास्थल में पहुंचल छल तऽ घटना संबंध में अखन थप अनुसंधान समेत भऽ रहल प्रहरी जानकारी देने अछि। वीरगंज महानगरपालिका एके साथ 10,000 से अधिक किशोरी सबके आत्मरक्षा के लेल तालिम देबऽ लागल अछि। महानगर भीतर के कक्षा 6 से लऽ कऽ 12 धरि के छात्रा सबके तालिम देबऽ लागल महानगरपालिका के प्रमुख राजेश मान सिंह जानकारी देलनि। बुध दिन भिनसर 10 बजे से शुरू होबऽ लागल प्रशिक्षण कार्यक्रम में वीरगंज के सामुदायिक आ निजी विद्यालय कैंपस क 10,000 से बेसी छात्रा सबके सहभागिता रह हिनकर कहब रहल अछि। एके साथ 10,000 से बेसी किशोरी सबके आत्मरक्षा के तालिम दऽ कऽ वर्ल्ड रिकॉर्ड सहित गिनीज बुक में अधिक किशोरी के एक साथ तालिम दऽ कऽ महानगर के नाम लिखावत तैयारी समेत भऽ रहल हिनकर कहब छल। एहि तालिम के सफल बनाबऽ समेत तालिम सफल रूप में सम्पन्न भेल तऽ वीरगंज के नाम अंतर्राष्ट्रीय रूप में चर्चित भेला से आम नगरवासी के समेत कार्यक्रम के सफल बना देब ओ आग्रह केलनि। वीरगंज महानगरपालिका के आयोजना तथा नेपाल भारत सहयोग मंच के समन्वय में भारत के ख्याति प्राप्त मार्शल आर्ट प्रशिक्षक डॉक्टर चित्ता जैनेश सेठी के बजा कऽ सहभागी सबके प्रशिक्षण देबऽ लागल महानगर के उप प्रमुख इम्तियाज आलम जानकारी देलनि। आदर्श नगर रंगशाला में होबऽ लागल प्रशिक्षण के संपूर्ण तैयारी भऽ चुकल आ छात्रा सबके आन लऽ जाय के समेत व्यवस्था सहित सुरक्षा के व्यवस्था मिलायल गेल महानगरपालिका के निमित्त प्रमुख प्रशासकीय अधिकृत अरविंद्र लाल कर्ण जानकारी देलनि। भारत से आयल प्रशिक्षक सेठी अभिनेता, निर्देशक, निर्माता, मार्शल आर्टिस्ट आ फिटनेस प्रशिक्षक समेत रहल छनि। ओ अमिताभ बच्चन, सलमान खान, अजय देवगन, गोविंदा, फरहान अख्तर, ऋतिक रोशन, रेखा, करिश्मा कपूर, रवीना टंडन, माधुरी दीक्षित, रोजन मूर, जैकलिन संगे अधिक बॉलीवुड आ हॉलीवुड स्टार सबके आत्मरक्षा संबंधी प्रशिक्षण देने अछि। प्रधानमन्त्री देवी प्रकोप उद्धार कोष में सत्तारूढ़ नेपाली कांग्रेस जमा कयने 50 लाख रुपैया गायब भेल अछि। प्रधानमन्त्री कार्यालय कार्तिक 26 गते धरि सहयोग केने दाता सबके सूची सार्वजनिक केने, जाहिमे नेपाली कांग्रेस के नाम आ सहयोग कयल गेल रकम उल्लेख नहि रहल अछि। कांग्रेस बाढ़ि भूस्खलन पीड़ित सबके राहत तथा पुनः स्थापना के लेल कहि कऽ गत असोज 20 गते देवी प्रकोप उद्धार कोषमे प्रधानमन्त्री मार्फत 50 लाख रुपैया जमा केने छल। उक्त रकम अखन गायब भेल अछि। एहि सम्बन्ध में जिज्ञासा रखने समय कांग्रेस के मुख्य सचिव कृष्ण प्रसाद पौडेल अपने सब द चुकल रकम प्रधानमंत्री कार्यालय में जाकऽ बुझ आग्रह केलनि। ओ कहलनि, अपने सब बाढ़ि भूस्खलन पीड़ित सबके लेल कहि कऽ देलहुँ, एहिके बाद थप की भेल अछि ओम्हर प्रधानमंत्री कार्यालय में जाकऽ जानकारी लेबल जाय। एहिके बाद एहि सम्बन्ध में प्रधानमंत्री कार्यालय संग बेर बेर बुझ प्रयास केलो पर आधिकारिक सब संपर्क में आबऽ नहि चाहले छनि। देवी प्रकोप उद्धार कोष में अखन धरि 86 ठा दाता तथा विवरण नहि खुलल अन्य क कुल 1 अर्ब 89 करोड़ 34 लाख 81 हजार 467 रुपैया जम्मा भेल अछि। साल्ट ट्रेनिंग कॉर्पोरेशन लिमिटेड शाखा कार्यालय धनुषा गत आर्थिक वर्ष 81 80 81 में 18 करोड़ 62 लाख 21 हजार मूल्य बराबर के आयोडीन युक्त नुन बिक्री केने अछि। धनुषा, महोत्तरी तथा सिन्धुली कार्यक्षेत्र रहल ई कार्यालय उक्त 3टा जिला में अपन 25टा डीलर मार्फत आयोडीन युक्त नुन बिक्री केने। कार्यालय के अनुसार चालू आर्थिक वर्ष के 3 महीना अर्थात साउन, भादो आ असोज में 5 करोड़ 23 लाख मूल्य बराबर के नुन बिक्री केने जानकारी करौनी अछि। एहि अवधि में 45,370 बोरा नुन बिक्री कयल गेल अछि। कार्यालय दसैँ, दियाबाती तथा छठि पाबनि के लक्षित क सहूलियत दर के सुपथ मूल्य दोकान समेत सञ्चालन करैत नुन बिक्री केने जानकारी करौनी अछि। गत असोज 7 गते सँ कार्तिक 29 गते धरि सञ्चालन भेल ई सहूलियत दोकान सबसँ अखन धरि 5,600 पैकेट नुन बिक्री करैत 2,61,000 कार्यालय के आमदनी भेल प्रमुख शुभ नारायण शाह जानकारी देलनि। सहूलियत दर के दोकान सँ 24 प्रति पैकेट तथा डीलर मार्फत 26 प्रति पैकेट रुपैया नुन बिक्री भऽ रहल बतायल गेल अछि। अहिना ई कार्यालय रासायनिक मॉल के कारोबार समेत करैत आयल प्रमुख शाह जानकारी देलनि। पर्सा प्रहरी बड़का परिणामे भन्सार छल्ली के सामान बरामद केलक अछि। करीब 86 लाख मूल्य बराबर के भन्सार छल्ली के सामान बरामद कयल गेल प्रहरी द्वारा जानकारी देल गेल अछि। विशेष सूचना के आधार में कयल गेल जांच के क्रम में प्रहरी लोड रहल ट्रक सहित भन्सार छल्ली के सामान नियंत्रण में लेने प्रहरी प्रवक्ता दीपक भारती जानकारी देलनि। हिनकर अनुसार प्रहरी वीरगंज महानगरपालिका 8 स्थित घंटाघर चौक से ट्रक के नियंत्रण में लेने अछि। ना 6 ख 551 नंबर के ट्रक में भन्सार छल्ली के सामान सब बरामद भेला से नियंत्रण में लेल गेल प्रहरी प्रवक्ता भारती जानकारी देलनि। कैलाली दिस जाय लागल उक्त ट्रक में बिल बीजक से अधिक खुदरा तथा दवाई सब लोड रहल पर्सा प्रहरी द्वारा जानकारी कराओल गेल अछि। जानमारा उद्योग में दोषी ठहर भ पकड़ायल गण्डकी प्रदेश सभा सांसद राजीव गुरुङ अर्थात दीपक मांगले के दिल्ली बजार कारागार चलान कयल गेल अछि। काठमाडौँ महानगरपालिका सँ पकड़ायल मांगले के प्रहरी के केन्द्रीय अनुसंधान ब्यूरो काठमाडौँ जिला अदालत में पेश केने छल। एहिके बाद जानमारा उद्योग के मुद्दा में अदालत फैसला कार्यान्वयन के लेल हिनका दिल्ली बजार कारागार चलान केने अछि। 2061 वैशाख 31 गते काठमाडौँ में चक्रे मिलन कहल गेल मिलन गुरुङ के धरगर हथियार प्रहार क जानमारा उद्योग के मुद्दा में मांगले के उच्च अदालत पाटन 5 वर्ष कैद सजाय तोकने छल। उक्त फैसला के यह कार्तिक 20 गते सर्वोच्च अदालत सेहो सदर ठहर केने बाद प्रहरी मांगले के नियंत्रण में लेने अछि। राष्ट्रीय गौरव के 456 मेगावाट क्षमता के अपर तमाकोसी हाइड्रो पावर से करोड़ों मूल्य बराबर के विभिन्न सर सामान सब चोरी भेल अछि। बीतल असोज 11 आ 12 गते भेल भीषण वर्षा के बाद आयल बाढ़ि भूस्खलन से क्षति देने संगे बाद स्थल के कंट्रोल वर्लिंग आ सेटलिंग मशीन लगायत के संरचना सब मरम्मत के क्रम में निकालल गेल महत्वपूर्ण सामग्री सब चोरी भेल अपर तमाकोसी हाइड्रो पावर लिमिटेड कर्मचारी यूनियनद्वारा जानकारी देल गेल अछि। यूनियन ध्यान आकर्षण पत्र जारी करैत आयोजना सँ महत्वपूर्ण सामग्री सब शंकास्पद आ रहस्यमय ढंग सँ चोरी भेल जानकारी करबैत आवश्यक छानबीन करैत दोषी ऊपर कड़ा कार्यवाही कर अनुरोध समेत केने अछि। तीनू तह के सुरक्षा घेरा भीतर रहल अवस्था में विगत में सेहो आयोजना के करोड़ों रहल सामान सब क्रेन लगायत बहुमूल्य सम्पत्ति चोरी भेल सर्वविवादित रहल अछि। यद्यपि ऊपर तमाकोसी कंपनी के सम्पत्ति बेर बेर चोरी निकासी हेनाइ रहस्यमय आ शंकास्पद विषय भेलासँ अपर तामाकोसी के सार्वजनिक सम्पत्ति दोहन आ चोरी निकासी केने आवश्यक छानबीन करैत दोषी ऊपर कड़ा सँ कड़ा कानूनी कार्यवाही के लेल ई यूनियन सम्बन्धित पक्ष संग जोरदार मांग केने ध्यान आकर्षण पत्र में उल्लेख कयल गेल अछि। बांध स्थल के क्षतिग्रस्त कंट्रोल वर्निंग आ सेटलिंग मशीन लगायत के संरचना सब मरम्मत के क्रम में निकालल गेल जीर्ण रहल विद्युतीय उपकरण तामा, लोहा, एल्युमिनियम आ अन्य धातुजन्य कबाड़ी सामग्री सब चोरी भेल यूनियन के अध्यक्ष शेष नारायण श्रेष्ठ जानकारी देलनि। चोरी भेल ई सामग्री सब करोड़ों मूल्य रहल अपर Tamakoshi hydro power limited company के संपत्ति भेल हिनकर कहब छल। यूनियन के अध्यक्ष शेष नारायण श्रेष्ठ आ महासचिव राजकुमार श्रेष्ठ द्वारा संयुक्त रूप में हस्ताक्षर कयल गेल ध्यान आकर्षण पत्र में उल्लेख कयल गेल अछि। नेकपा एमाले के महासचिव शंकर पोखरेल राजनीतिक अस्तित्व के लेल बड़का दल बीच सहकार्य भेल जानकारी देलनि। मंगल दिन विराटनगर में संचारकर्मी सब संग बातचीत करैत महासचिव पोखरेल जनता के मैंडेट विपरीत छोट दल सब शासन करैत एला सब बड़का दल बीच राजनीतिक स्थायित्व के लेल सहकार्य भेल जानकारी देलनि। महासचिव पोखरेल मैजिक नंबर कहैत छोट दल के शासन कर प्रवृत्ति रोक निर्वाचन प्रणाली में सुधार कर ऊपर जोर देलनि। ओ संविधान संशोधन आ आर्थिक सुधार के मुख्य एजेंडा बनाकर एमाले आ कांग्रेस सरकार बनेने हिनकर कहब अछि। निराशा छैन म भन्दिनँ, जनतामा बढ्दै गएको निराशालाई चिर्नु जरुरी छ भन्ने ठानेरै प्रमुख दलहरू मिल्नुको एउटा महत्त्वपूर्ण कारण पनि त्यो हो। निराशा चिर्नु भनेको के होइन भन्दाखेरि प्रमुख दलहरू सरकारमा जानु मात्रै होइन, के कारणले हामीले खोजेको चाहिँ डेलिभरी दिन सकेनौँ ती कारणहरू पहिचान गर्ने र त्यसलाई सुधार गर्ने कुरा पनि हो। त्यस अर्थमा प्रमुख दलहरू मिल्नुको उद्देश्य भनेको के हो त भन्दाखेरि राजनीतिक स्थायित्वको आधार खोज्ने कुरा हो। आज राजनीतिक अस्थिरता र अराजकताले जुन प्रकारले समाजले पीडा बिहोरिरहेको छ त्यसबाट समाजलाई मुक्त गर्नका लागि नै प्रमुख दलहरू मिल्ने भन्ने कुरालाई हामीले आवश्यक ठान्यौँ, त्यस आधारमा अगाडि बढ्यौँ। अब साना दलहरूले चाहिँ म्याजिक नम्बर पायो भन्दै अर्थमा शासन गर्ने जुन परिपाटी नेपालको लोकतन्त्रमा हामीले बेहोर्यौँ त्यो अन्त्य हुनुपर्दछ। शासन गर्ने भनेको जनताले पत्याएका दलहरूले हो, जसले जनताको जनादेश प्राप्त गर्दछ त्यसले शासन गर्ने स्थिति किन बनेन नेपालमा भन्दाखेरि चाहिँ धेरै दलहरूमा जनमत बाँडी, त्यसर्थ प्रमुख दलहरू चाहिँ कम्प्रोमाइज गर्न बाध्य भए। प्रमुख दलहरू कम्प्रोमाइज गर्न नसक्ने लोकतन्त्र खोज्यो हामीले, जसमा जनताको जनादेश सही ढङ्गले शासकीय नेतृत्वमा रूपान्तरित हुन सकोस्। त्यो चिजको अभाव त छ त, त्यही चिज अन्त्य गर्न खोज्यो। त्यसका लागि चाहिँ साना भन्ने कुरा भएन, सानाहरूले चाहिँ विकल्प दिन सक्दछन्, नीतिको नेतृत्व दिन सक्दछन् भने ठुलो भए भइहाल्यो नि त। ठुलो बन्ने कुरा त रोक्या त छैन, तर सानो भएर शासन गर्ने कुरा चाहिँ उचित होइन। लोकतन्त्रमा सानो हुने म्याजिक नम्बर ठुलो हवाला दिएर चाहिँ अरू दलमाथि शासन गर्न खोज्ने जे परिपाटी छ त्यो चाहिँ अन्त्य हुनुपर्छ। महासचिव पोखरेल 84 के निर्वाचन से पहिने ही संविधान संशोधन के कार्य सम्पन्न हैत जानकारी देलनि। संविधान संशोधन के लेल अन्य दल सब संग जल्दीए छलफल हैत हिनकर कहब छल। टुडे समाचार में अब आर्थिक संबंधी समाचार। नेपाली बजार में आइ मंगल दिन सोन चांदी के दाम घटल अछि। सोमदिन प्रति तोला 1000 रुपैया से घटल सोन के दाम आइ प्रति तोला 2400 रुपैया से घटल अछि। नेपाल सोन चानी व्यवसायी महासंघ के अनुसार आइ छापावाल सोना प्रति तोला 1,62,600 में कारोबार भ रहल अछि। सोमदिन छापावाल सोन प्रति तोला 1,65,000 रुपैया में कारोबार भेल छल। अहिना मंगल दिन चांदी के दाम सेहो घटल अछि। सोमदिन प्रति तोला 1955 रुपया में कारोबार भेल चांदी आइ मंगल दिन प्रति तोला 1925 रुपया में किन बेच भऽ रहल अछि। ई दाम एहिसँ पहिनका दिन के तुलना में 30 रुपया सँ घटल अछि। संगे आइ अंतर्राष्ट्रीय बाजार में सोन प्रति औस 2618 अमेरिकी डॉलर में कारोबार भऽ रहल अछि। बेस तऽ टुडे समाचार अखन के लेल एतबा। पुनः दोसर समाचार लऽ कऽ उपस्थित होबेटा करब, तखन देर के लेल हम सपना विदा मांगै छी। देखैत रही टीवी टुडे जनकपुर। नमस्कार। नमस्कार, टुडे समाचार में अपने सब गोटे के स्वागत है। हम सपना समाचार शुरू करी। जनकपुर आबि रहल बस दुर्घटना भेल मुख्य प्रसंग। पोखरा से जनकपुर दिस आबि रहल यात्रु वाहक बस रौतहट में दुर्घटना भेल अछि। आइ भिनसर पूर्व पश्चिम लोकमार्ग के चंद्रपुर नगरपालिका 2 लचका नजदीक ग 1 ख 5807 नंबर के बस बाट काटि रहल नरिहा के बचाव प्रयास केने समय दुर्घटना भेल प्रहरी जानकारी देने अछि। रौतहट प्रहरी के प्रवक्ता डीएसपी दीपक राय के अनुसार बस में 20 गोटे यात्रु सवार रहल छल, जाहिमे 12 गोटे यात्रु घायल भेल छनि। बस के चालक दोलखा सैलुङ गाउँपालिका 8 निवासी पदम बहादुर बस्नेत आ सह चालक 12 के करैयामाई गाउँपालिका 7 रहनिहार सुरेश पौडेल के प्रहरी चौकी पौराही नियंत्रण में राखि कऽ थप अनुसंधान कऽ रहल अछि। एम्हर घायल भेल सबमे तनहु शुक्ला नगरपालिका 5 के 46 वर्षक फिरोज नवाफ, हिनकर कन्या 43 वर्षक रूबी खातून रह छनि। संगे कास्की वडा नंबर 5 रहनिहार 19 वर्षक रोशनी रोका, जिला धनुषा जनकपुर वडा नंबर 4 रहनिहार रूपेश ठाकुर के कन्या 27 वर्षक राखी शर्मा, जनकनंदनी गाउँपालिका वडा नंबर 1 रहनिहार 49 वर्षक मोहम्मद अली खान, अहिना भरतपुर 2 रहनिहार 22 वर्षक विश्वदीप सेराई, जिला महोत्तरी लोहारपट्टी नगरपालिका वडा नंबर 5 रहनिहार 18 वर्षक त्रिदेव झा, जिला स्याङ्जा पुतली बजार वडा नंबर 3 रहनिहार 18 वर्षक प्रतीक्षा काफले, चितवन भरतपुर 11 रहनिहार 27 वर्षक ईश्वर खनाल, संगे जिला धनुषा क्षीरेश्वरनाथ नगरपालिका 5 रहनिहार 28 वर्षक भरत कुमार राम, महोत्तरी लोहारपट्टी नगरपालिका 5 रहनिहार श्याम नारायण झा, जिला रौतहट गटिमाई नगरपालिका वडा नंबर 4 रहनिहार 21 वर्षक ध्रुव यादव रहल अछि। जिला प्रहरी कार्यालय रौतहट के अनुसार घायल मध्ये 1 गोटे के अवस्था गंभीर, 3 गोटे के मध्यम आ बाकी 8 गोटे के सामान्य देखल गेल अछि। हिनकर सबके विभिन्न अस्पताल में इलाज भऽ रहल प्रहरी जानकारी देने अछि। रौतहट के चंद्रपुर 4 स्थित पूर्व पश्चिम राजमार्ग के पश्चिम दिश के लचका में मंगल दिन मोटरसाइकिल दुर्घटना में 1 गोटे के मृत्यु भेल अछि। लचका नजिक सर्लाही से निजगढ़ दिश जा रहल प्रदेश 2 0 2 0 0 4 पर 7049 नंबर के मोटरसाइकिल बाट से नीचा खसि कऽ दुर्घटना भेल में चालक सर्लाही के परसा गाउँपालिका 6 रहनिहार 27 वर्षक साजिद अंसारी के मृत्यु भेल इलाका प्रहरी कार्यालय चंद्रनिगाहपुर जानकारी देने अछि। दुर्घटना में पड़ि कऽ घायल अंसारी के इलाज के लेल चंद्रनिगाहपुर स्थित अस्पताल लऽ गेल गेल में चिकित्सक मृत्यु घोषणा केने छल। प्रहरी के अनुसार अंसारी चलेने मोटरसाइकिल अनियंत्रित भऽ कऽ राजमार्ग से नीचा खसल छल। घटना लगिते ट्रैफिक प्रहरी टोली घटनास्थल में पहुँचल छल तऽ घटना संबंध में अखन थप अनुसंधान समेत भऽ रहल प्रहरी जानकारी देने अछि। वीरगंज महानगरपालिका एके साथ 10,000 से अधिक किशोरी सबके आत्मरक्षा के लेल तालिम देबऽ लागल अछि। महानगर भीतर के कक्षा 6 से लऽ कऽ 12 धरि के छात्रा सबके तालिम देबऽ लागल महानगरपालिका के प्रमुख राजेश मान सिंह जानकारी देलनि। बुध दिन भिनसर 10 बजे से शुरू होबऽ लागल प्रशिक्षण कार्यक्रम में वीरगंज के सामुदायिक आ निजी विद्यालय कैंपस क 10,000 से बेसी छात्रा सबके सहभागिता रह हिनकर कहब रहल अछि। एके साथ 10,000 से बेसी किशोरी सबके आत्मरक्षा के तालिम दऽ कऽ वर्ल्ड रिकॉर्ड सहित गिनीज बुक में अधिक किशोरी के एक साथ तालिम दऽ कऽ महानगर के नाम लिखाबऽ तैयारी समेत भऽ रहल हिनकर कहब छल। एहि तालिम के सफल बनाबऽ समेत तालिम सफल रूपमे सम्पन्न भेल त वीरगंज के नाम अन्तर्राष्ट्रिय रूपमे चर्चित भेलासँ आम नगरवासी के समेत कार्यक्रम के सफल बना देब ओ आग्रह केलनि। वीरगंज महानगरपालिका के आयोजना तथा नेपाल भारत सहयोग मंच के समन्वय में भारत के ख्याति प्राप्त मार्शल आर्ट प्रशिक्षक डाक्टर चित्ता जैनेश सेठी के बजा कऽ सहभागी सबके प्रशिक्षण देबऽ लागल महानगर के उप प्रमुख इम्तियाज आलम जानकारी देलनि। आदर्श नगर रंगशाला में होबऽ लागल प्रशिक्षण के सम्पूर्ण तैयारी भऽ चुकल आ छात्रा सबके आन ल जाय के समेत व्यवस्था सहित सुरक्षा के व्यवस्था मिलायल गेल महानगर पालिका के निमित्त प्रमुख प्रशासकीय अधिकृत अरविंद्र लाल कर्ण जानकारी देलनि। भारत से आयल प्रशिक्षक सेठी अभिनेता, निर्देशक, निर्माता, मार्शल आर्टिस्ट आ फिटनेस प्रशिक्षक समेत रहल छनि। ओ अमिताभ बच्चन, सलमान खान, अजय देवगन, गोविंदा, फरहान अख्तर, ऋतिक रोशन, रेखा, करिश्मा कपूर, रवीना टंडन, माधुरी दीक्षित, रोजन मूर, जैकलिन संगे अधिक बॉलीवुड आ हॉलीवुड स्टार सबके आत्मरक्षा संबंधी प्रशिक्षण देने अछि। प्रधानमन्त्री देवी प्रकोप उद्धार कोषमे सत्तारूढ़ नेपाली कांग्रेस जमा कयने 50 लाख रुपैया गायब भेल अछि। प्रधानमन्त्री कार्यालय कार्तिक 26 गते धरि सहयोग केने दाता सबके सूची सार्वजनिक केने, जाहिमे नेपाली कांग्रेस के नाम आ सहयोग कयल गेल रकम उल्लेख नहि रहल अछि। कांग्रेस बाढ़ि भूस्खलन पीड़ित सबके राहत तथा पुनर्स्थापना के लेल कहि कऽ गत असोज 20 गते देवी प्रकोप उद्धार कोषमे प्रधानमन्त्री मार्फत 50 लाख रुपैया जमा केने छल। उक्त रकम अखन गायब भेल अछि। एहि सम्बन्धमे जिज्ञासा रखने समय कांग्रेस के मुख्य सचिव कृष्ण प्रसाद पौडेल अपने सब द चुकल रकम प्रधानमन्त्री कार्यालयमे जाकऽ बुझ आग्रह केलनि। ओ कहलनि, अपने सब बाढ़ि भूस्खलन पीड़ित सबके लेल कहि कऽ देलहुँ, एहिके बाद थप की भेल अछि ओम्हर प्रधानमन्त्री कार्यालयमे जाकऽ जानकारी लेबल जाय। एहिके बाद एहि सम्बन्धमे प्रधानमन्त्री कार्यालय संग बेर बेर बुझ प्रयास केलो पर आधिकारिक सब सम्पर्कमे आबऽ नहि चाहने छनि। देवी प्रकोप उद्धार कोषमे अखन धरि 86 ठा दाता तथा विवरण नहि खुलल अन्य क कुल 1 अर्ब 89 करोड़ 34 लाख 81,467 रुपैया जम्मा भेल अछि। साल्ट ट्रेनिंग कॉर्पोरेशन लिमिटेड शाखा कार्यालय धनुषा गत आर्थिक वर्ष 81 80 81 में 18 करोड़ 62 लाख 21 हजार मूल्य बराबर के आयोडीन युक्त नून बिक्री केने अछि। धनुषा, महोत्तरी तथा सिन्धुली कार्यक्षेत्र रहल ई कार्यालय उक्त 3टा जिलामे अपन 25टा डीलर मार्फत आयोडीन युक्त नून बिक्री केने। कार्यालय के अनुसार चालू आर्थिक वर्ष के 3 महीना अर्थात साउन, भादो आ असोज में 5 करोड़ 23 लाख मूल्य बराबर के नून बिक्री केने जानकारी करौने अछि। एहि अवधि में 45,370 बोरा नून बिक्री कयल गेल अछि। कार्यालय दसैँ, दियाबाती तथा छठि पाबनि के लक्षित कऽ सहूलियत दर के सुपथ मूल्य दोकान समेत सञ्चालन करैत नून बिक्री केने जानकारी करौने। गत असोज 7 गते सँ कार्तिक 29 गते धरि सञ्चालन भेल ई सहूलियत दोकान सबसँ अखन धरि 5,600 पैकेट नून बिक्री करैत 2,61,000 कार्यालय के आमदनी भेल प्रमुख शुभ नारायण शाह जानकारी देलनि। सहूलियत दर के दोकान सँ 24 प्रति पैकेट तथा डीलर मार्फत 26 प्रति पैकेट रुपैया नून बिक्री भऽ रहल बतायल गेल अछि। अहिना ई कार्यालय रासायनिक मॉल के कारोबार समेत करैत आयल प्रमुख शाह जानकारी देलनि। पर्सा प्रहरी बड़का परिणामे भन्सार छल्ली के सामान बरामद केलक अछि। करीब 86 लाख मूल्य बराबर के भन्सार छल्ली के सामान बरामद कयल गेल प्रहरी द्वारा जानकारी देल गेल अछि। विशेष सूचना के आधार में कयल गेल जांच के क्रम में प्रहरी लोड रहल ट्रक सहित भन्सार छल्ली के सामान नियंत्रण में लेने प्रहरी प्रवक्ता दीपक भारती जानकारी देलनि। हिनकर अनुसार प्रहरी वीरगंज महानगरपालिका 8 स्थित घंटाघर चौक से ट्रक के नियंत्रण में लेने अछि। ना 6 ख 551 नंबर के ट्रक में भन्सार छल्ली के सामान सब बरामद भेला से नियंत्रण में लेल गेल प्रहरी प्रवक्ता भारती जानकारी देलनि। कैलाली दिस जाय लागल उक्त ट्रक में बिल बीजक से अधिक खुदरा तथा दवाई सब लोड रहल पर्सा प्रहरी द्वारा जानकारी कराओल गेल अछि। जानमारा उद्योग में दोषी ठहर भ पकड़ायल गण्डकी प्रदेशसभा सांसद राजीव गुरुङ अर्थात दीपक मांगले के दिल्ली बजार कारागार चलान कयल गेल अछि। काठमाडौँ महानगरपालिका सँ पकड़ायल मांगले के प्रहरी के केन्द्रीय अनुसंधान ब्यूरो काठमाडौँ जिला अदालत में पेश केने छल। एहिके बाद जानमारा उद्योग के मुद्दा में अदालत फैसला कार्यान्वयन के लेल हिनका दिल्ली बजार कारागार चलान केने अछि। 2061 वैशाख 31 गते काठमाडौँ में चक्रे मिलन कहल गेल मिलन गुरुङ के धरगर हथियार प्रहार क जानमारा उद्योग के मुद्दा में मांगले के उच्च अदालत पाटन 5 वर्ष कैद सजाय तोकने छल। उक्त फैसला के यह कार्तिक 20 गते सर्वोच्च अदालत सेहो सदर ठहर केने बाद प्रहरी मांगले के नियंत्रण में लेने अछि। राष्ट्रिय गौरव के 456 मेगावाट क्षमता के अपर तमाकोसी हाइड्रो पावर से करोड़ों मूल्य बराबर के विभिन्न सर सामान सब चोरी भेल अछि। बीतल असोज 11 आ 12 गते भेल भीषण वर्षा के बाद आयल बाढ़ि भूस्खलन से क्षति देने संगे बाढ़ स्थल के कंट्रोल वर्लिंग आ सेटलिंग मशीन लगायत के संरचना सब मरम्मत के क्रम में निकालल गेल महत्वपूर्ण सामग्री सब चोरी भेल अपर तमाकोसी हाइड्रो पावर लिमिटेड कर्मचारी यूनियन द्वारा जानकारी देल गेल अछि। यूनियन ध्यान आकर्षण पत्र जारी करैत आयोजना से महत्वपूर्ण सामग्री सब शंकास्पद आ रहस्यमय ढंग से चोरी भेल जानकारी करबैत आवश्यक छानबीन करैत दोषी ऊपर कड़ा कार्यवाही कर अनुरोध समेत केने अछि। तीनू तह के सुरक्षा घेरा भीतर रहल अवस्था में विगत में सेहो आयोजना के करोड़ों रहल सामान सब क्रेन लगायत बहुमूल्य संपत्ति चोरी भेल सर्वविवादित रहल अछि। यद्यपि ऊपर तमाकोसी कंपनी के संपत्ति बेर बेर चोरी निकासी हेनाइ रहस्यमय आ शंकास्पद विषय भेला से अपर तमाकोसी के सार्वजनिक संपत्ति दोहन आ चोरी निकासी केने में संलग्न ऊपर आवश्यक छानबीन करैत दोषी ऊपर कड़ा से कड़ा कानूनी कार्यवाही के लेल ई यूनियन संबंधित पक्ष संग जोरदार मांग केने ध्यान आकर्षण पत्र में उल्लेख कयल गेल अछि। बांध स्थल के क्षतिग्रस्त कंट्रोल वर्निंग आ सेटलिंग मशीन लगायत के संरचना सब मरम्मत के क्रम में निकालल गेल जीर्ण रहल विद्युतीय उपकरण तामा, लोहा, अल्युमिनियम आ अन्य धातुजन्य कबाड़ी सामग्री सब चोरी भेल यूनियन के अध्यक्ष शेष नारायण श्रेष्ठ जानकारी देलनि। चोरी भेल ई सामग्री सब करोड़ों मूल्य रहल अपर तमाकोसी हाइड्रो पावर लिमिटेड कंपनी के संपत्ति भेल हिनकर कहब छल। यूनियन के अध्यक्ष शेष नारायण श्रेष्ठ आ महासचिव राजकुमार श्रेष्ठ द्वारा संयुक्त रूप में हस्ताक्षर कयल गेल ध्यान आकर्षण पत्र में उल्लेख कयल गेल अछि। नेकपा एमाले के महासचिव शंकर पोखरेल राजनीतिक अस्तित्व के लेल बड़का दल बीच सहकार्य भेल जानकारी देलनि। मंगल दिन विराटनगर में संचारकर्मी सब संग बातचीत करैत महासचिव पोखरेल जनता के मैंडेट विपरीत छोट दल सब शासन करैत एला सब बड़का दल बीच राजनीतिक स्थायित्व के लेल सहकार्य भेल जानकारी देलनि। महासचिव पोखरेल मैजिक नंबर कहैत छोट दल के शासन कर प्रवृत्ति रोक निर्वाचन प्रणाली में सुधार कर ऊपर जोर देलनि। ओ संविधान संशोधन आ आर्थिक सुधार के मुख्य एजेंडा बनाकर एमाले आ कांग्रेस सरकार बनेने हिनकर कहब अछि। निराशा छैन म भन्दिनँ, जनतामा बढ्दै गएको निराशालाई चिर्नु जरुरी छ भन्ने ठानेरै प्रमुख दलहरू मिल्नुको एउटा महत्त्वपूर्ण कारण पनि त्यो हो। निराशा चिर्नु भनेको के होइन भन्दाखेरि प्रमुख दलहरू सरकारमा जानु मात्रै होइन, के कारणले हामीले खोजेको चाहिँ डेलिभरी दिन सकेनौँ ती कारणहरू पहिचान गर्ने र त्यसलाई सुधार गर्ने कुरा पनि हो। त्यस अर्थमा प्रमुख दलहरू मिल्नुको उद्देश्य भनेको के हो त भन्दाखेरि राजनीतिक स्थायित्वको आधार खोज्ने कुरा हो। आज राजनीतिक अस्थिरता र अराजकताले जुन प्रकारले समाजले पीडा बिहोरिरहेको छ त्यसबाट समाजलाई मुक्त गर्नका लागि नै प्रमुख दलहरू मिल्ने भन्ने कुरालाई हामीले आवश्यक ठान्यौँ, त्यस आधारमा अगाडि बढ्यौँ। साना दलहरूले चाहिँ म्याजिक नम्बर पायो भन्दै अर्थमा शासन गर्ने जुन परिपाटी नेपालको लोकतन्त्रमा हामीले बेहोर्यौँ त्यो अन्त्य हुनुपर्दछ। शासन गर्ने भनेको जनताले पत्याएका व्यवहारले हो, जसले जनताको जनादेश प्राप्त गर्दछ त्यसले शासन गर्ने स्थिति किन बनेन नेपालमा भन्दाखेरि चाहिँ धेरै दलहरूको जनमत बाँडी, त्यस अर्थमा प्रमुख दलहरू चाहिँ कम्प्रोमाइज गर्न बाध्य भए। प्रमुख दलहरू कम्प्रोमाइज गर्न नसक्ने लोकतन्त्र खोज्यो हामीले, जसमा जनताको जनादेश सही ढङ्गले शासकीय नेतृत्वमा रूपान्तरित हुन सकोस्। त्यो चिजको अभाव त छ त। त्यही चिज अन्त्य गर्न खोज्यो। त्यसका लागि चाहिँ साना भन्ने कुरा भएन, सानाहरूले चाहिँ विकल्प दिन सक्दछन्, नीतिको नेतृत्व दिन सक्दछन् भने ठुलो भए भइहाल्यो नि त। ठुलो बन्ने कुरा त रोक्या त छैन, तर सानो भएर शासन गर्ने कुरा चाहिँ उचित होइन। लोकतन्त्रमा सानो हुने म्याजिक नम्बर ठुलो हवाला दिएर चाहिँ अरू दलमाथि शासन गर्न खोज्ने जे परिपाटी छ त्यो चाहिँ अन्त्य हुनुपर्छ। महासचिव पोखरेल 84 के निर्वाचन से पहिने ही संविधान संशोधन के काज सम्पन्न हैत जानकारी दिलनि। संविधान संशोधन के लेल अन्य दल सब संग जल्दिए छलफल हैत हिनकर कहब छल। टुडे समाचार में अब आर्थिक संबंधी समाचार। नेपाली बजार में आई मंगल दिन सोन चांदी के दाम घटल अछि। सोम दिन प्रति तोला 1000 रुपैया से घटल सोन के दाम आइ प्रति तोला 2400 रुपैया से घटल अछि। नेपाल सोन चानी व्यवसायी महासंघ के अनुसार आइ छापावाल सोना प्रति तोला 1,62,600 में कारोबार भ रहल अछि। सोम दिन छापावाल सोन प्रति तोला 1,65,000 रुपैया में कारोबार भेल छल। अहिना मंगल दिन चांदी के दाम सेहो घटल अछि। सोम दिन प्रति तोला 1955 रुपैया में कारोबार भेल चांदी आइ मंगल दिन प्रति तोला 1925 रुपैया में किनबेच भ रहल अछि। ई दाम एहिसँ पहिनका दिन के तुलना में 30 रुपैया से घटल अछि। संगे आइ अंतर्राष्ट्रीय बाजार में सोन प्रति औस 2618 अमेरिकी डॉलर में कारोबार भ रहल अछि। बेस त टुडे समाचार अखन के लेल एतबा। पुनः दोसर समाचार लऽ कऽ उपस्थित होबेटा करब। तखन देर के लेल हम सपना विदा मांगै छी। देखैत रही टीवी टुडे जनकपुर। नमस्कार। नमस्कार, टुडे समाचार में अपने सब गोटे के स्वागत है। हम सपना समाचार शुरू करी। जनकपुर आबि रहल बस दुर्घटना भेल मुख्य प्रशंसा। पोखरा से जनकपुर दिस आबि रहल यात्रु वाहक बस रौतहट में दुर्घटना भेल अछि। आइ भिनसर पूर्व पश्चिम लोकमार्ग के चंद्रपुर नगरपालिका 2 लचका नजदीक ग 1 ख 5807 नंबर के बस बाट काटि रहल नरिहा के बचाव प्रयास केने समय दुर्घटना भेल प्रहरी जानकारी देने अछि। रौतहट प्रहरी के प्रवक्ता डीएसपी दीपक राय के अनुसार बस में 20 गोटे यात्रु सवार रहल छल, जाहिमे 12 गोटे यात्रु घायल भेल छनि। बस के चालक दोलखा सैलुङ गाउँपालिका 8 निवासी पदम बहादुर बस्नेत आ सहचालक 12 के करैयामाई गाउँपालिका 7 रहनिहार सुरेश पौडेल के प्रहरी चौकी पौराही नियंत्रण में राखि थप अनुसंधान क रहल अछि। एम्हर घायल भेल सबमे तनहु शुक्ला नगरपालिका 5 के 46 वर्षक फिरोज नवाफ, हिनकर कन्या 43 वर्षक रूबी खातुन छनि। संगे कास्की वडा नम्बर 5 रहनिहार 19 वर्षक रोशनी रोका, जिला धनुषा जनकपुर वडा नम्बर 4 रहनिहार रूपेश ठाकुर के कन्या 27 वर्षक राखी शर्मा, जनकनन्दनी गाउँपालिका वडा नम्बर 1 रहनिहार 49 वर्षक मोहम्मद अली खान, अहिना भरतपुर 2 रहनिहार 22 वर्षक विश्वदीप सेराई, जिला महोत्तरी लोहारपट्टी नगरपालिका वडा नम्बर 5 रहनिहार 18 वर्षक त्रिदेव झा, जिला स्याङ्जा पुतली बजार वडा नम्बर 3 रहनिहार 18 वर्षक प्रतीक्षा काफले, चितवन भरतपुर 11 रहनिहार 27 वर्षक ईश्वर खनाल, संगे जिला धनुषा क्षीरेश्वरनाथ नगरपालिका 5 रहनिहार 28 वर्षक भरत कुमार राम, महोत्तरी लोहारपट्टी नगरपालिका 5 रहनिहार श्याम नारायण झा, जिला रौतहट गठिमाई नगरपालिका वडा नम्बर 4 रहनिहार 21 वर्षक ध्रुव यादव रहल अछि। जिला प्रहरी कार्यालय रौतहट के अनुसार घायल मध्ये 1 गोटे के अवस्था गंभीर, 3 गोटे के मध्यम आ बाकी 8 गोटे के सामान्य देखल गेल अछि। हिनकर सबके विभिन्न अस्पताल में इलाज भ रहल प्रहरी जानकारी देने अछि। रौतहट के चंद्रपुर 4 स्थित पूर्व पश्चिम राजमार्ग के पश्चिम दिश के लचका में मंगल दिन मोटरसाइकिल दुर्घटना में 1 गोटे के मृत्यु भेल अछि। लचका नजिक सर्लाही से निजगढ़ दिस जा रहल प्रदेश 2 0 2 0 0 4 पर 7049 नंबर के मोटरसाइकिल बाट से नीचा खसि कऽ दुर्घटना भेल में चालक सर्लाही के परसा गाउँपालिका 6 रहनिहार 27 वर्षक साजिद अंसारी के मृत्यु भेल इलाका प्रहरी कार्यालय चंद्रनिगाहपुर जानकारी देने अछि। दुर्घटना में पड़ि कऽ घायल अंसारी के इलाज के लेल चंद्रनिगाहपुर स्थित अस्पताल लऽ गेल गेल में चिकित्सक मृत्यु घोषणा केने छल। प्रहरी के अनुसार अंसारी चलेने मोटरसाइकिल अनियंत्रित भऽ कऽ राजमार्ग सँ नीचा खसल छल। घटना लगिते ट्राफिक प्रहरी टोली घटनास्थल में पहुँचल छल तऽ घटना संबंध में अखन थप अनुसंधान समेत भऽ रहल प्रहरी जानकारी देने अछि। वीरगंज महानगरपालिका एके साथ 10,000 सँ अधिक किशोरी सबके आत्मरक्षा के लेल तालिम देबऽ लागल अछि। महानगर भीतर के कक्षा 6 सँ लऽ कऽ 12 धरि के छात्रा सबके तालिम देबऽ लागल महानगरपालिका के प्रमुख राजेश मान सिंह जानकारी देलनि। बुध दिन भिनसर 10 बजे सँ शुरू होबऽ लागल प्रशिक्षण कार्यक्रम में वीरगंज के सामुदायिक आ निजी विद्यालय कैंपस क 10,000 सँ बेसी छात्रा सबके सहभागिता रह हिनकर कहब रहल अछि। एके साथ 10,000 सँ बेसी किशोरी सबके आत्मरक्षा के तालिम दऽ कऽ वर्ल्ड रिकॉर्ड सहित गिनीज बुक में अधिक किशोरी के एक साथ तालिम दऽ कऽ महानगर के नाम लिखाबऽ तैयारी समेत भऽ रहल हिनकर कहब छल। एहि तालिम के सफल बनाबऽ समेत तालिम सफल रूप में सम्पन्न भेल तऽ वीरगंज के नाम अंतर्राष्ट्रीय रूप में चर्चित भेला सँ आम नगरवासी के समेत कार्यक्रम के सफल बना देबऽ ओ आग्रह केलनि। वीरगंज महानगरपालिका के आयोजना तथा नेपाल भारत सहयोग मंच के समन्वय में भारत के ख्याति प्राप्त मार्शल आर्ट प्रशिक्षक डॉक्टर चित्ता जैनेश सेठी के बजा कऽ सहभागी सबके प्रशिक्षण देबऽ लागल महानगर के उप प्रमुख इम्तियाज आलम जानकारी देलनि। आदर्श नगर रंगशाला में होबऽ लागल प्रशिक्षण के संपूर्ण तैयारी भऽ चुकल आ छात्रा सबके आन लऽ जाय के समेत व्यवस्था सहित सुरक्षा के व्यवस्था मिलायल गेल महानगरपालिका के निमित्त प्रमुख प्रशासकीय अधिकृत अरविंद्र लाल कर्ण जानकारी देलनि। भारत से आयल प्रशिक्षक सेठी अभिनेता, निर्देशक, निर्माता, मार्शल आर्टिस्ट आ फिटनेस प्रशिक्षक समेत रहल छनि। ओ अमिताभ बच्चन, सलमान खान, अजय देवगन, गोविंदा, फरहान अख्तर, ऋतिक रोशन, रेखा, करिश्मा कपूर, रवीना टंडन, माधुरी दीक्षित, रोजन मूर, जैकलिन संगे अधिक बॉलीवुड आ हॉलीवुड स्टार सबके आत्मरक्षा संबंधी प्रशिक्षण देने अछि। प्रधानमन्त्री देवी प्रकोप उद्धार कोष में सत्तारूढ़ नेपाली कांग्रेस जमा कयने 50 लाख रुपैया गायब भेल अछि। प्रधानमन्त्री कार्यालय कार्तिक 26 गते धरि सहयोग केने दाता सबके सूची सार्वजनिक केने, जाहिमे नेपाली कांग्रेस के नाम आ सहयोग कयल गेल रकम उल्लेख नहि रहल अछि। कांग्रेस बाढ़ि भूस्खलन पीड़ित सबके राहत तथा पुनर्स्थापना के लेल कहि कऽ गत असोज 20 गते देवी प्रकोप उद्धार कोष में प्रधानमन्त्री मार्फत 50 लाख रुपैया जमा केने छल। उक्त रकम अखन गायब भेल अछि। एहि संबंध में जिज्ञासा रखने समय कांग्रेस के मुख्य सचिव कृष्ण प्रसाद पौडेल अपने सब द चुकल रकम प्रधानमंत्री कार्यालय में जाकऽ बुझ आग्रह केलनि। ओ कहलनि अपने सब बाढ़ि भूस्खलन पीड़ित सबके लेल कहि कऽ देलहुँ, एहिके बाद थप की भेल अछि ओम्हर प्रधानमंत्री कार्यालय में जाकऽ जानकारी लेबल जाय। एहिके बाद एहि संबंध में प्रधानमंत्री कार्यालय संग बेर बेर बुझ प्रयास केलो पर आधिकारिक सब संपर्क में आबऽ नहि चाहले छनि। देवी प्रकोप उद्धार कोष में अखन धरि 86 ठा दाता तथा विवरण नहि खुलल अन्य क कुल 1 अर्ब 89 करोड़ 34 लाख 81,467 रुपैया जम्मा भेल अछि। साल्ट ट्रेनिंग कॉर्पोरेशन लिमिटेड शाखा कार्यालय धनुषा गत आर्थिक वर्ष 81-81 में 18 करोड़ 62 लाख 21 हजार मूल्य बराबर के आयोडीन युक्त नून बिक्री केने अछि। धनुषा, महोत्तरी तथा सिन्धुली कार्यक्षेत्र रहल ई कार्यालय उक्त 3 जिला में अपन 25 टा डीलर मार्फत आयोडीन युक्त नून बिक्री केने। कार्यालय के अनुसार चालू आर्थिक वर्ष के 3 महीना अर्थात साउन, भादो आ असोज में 5 करोड़ 23 लाख मूल्य बराबर के नून बिक्री केने जानकारी करौनी अछि। एहि अवधि में 45,370 बोरा नून बिक्री कयल गेल अछि। कार्यालय दसैँ, दियाबाती तथा छठि पाबनि के लक्षित क सहूलियत दर के सुपथ मूल्य दोकान समेत संचालन करैत नून बिक्री केने जानकारी करौनी अछि। गत असोज 7 गते सँ कार्तिक 29 गते धरि संचालन भेल ई सहूलियत दोकान सबसँ अखन धरि 5,600 पैकेट नून बिक्री करैत 2,61,000 कार्यालय के आमदनी भेल प्रमुख शुभ नारायण शाह जानकारी देलनि। सहूलियत दर के दोकान सँ 24 प्रति प्याकेट तथा डीलर मार्फत 26 प्रति प्याकेट रुपैयाँ नुन बिक्री भ रहल बतायल गेल अछि। अहिना ई कार्यालय रासायनिक मल के कारोबार समेत करैत आयल प्रमुख शाह जानकारी देलनि। पर्सा प्रहरी बड़का परिणामे भन्सार छल्ली के सामान बरामद केलक अछि। करीब 86 लाख मूल्य बराबर के भन्सार छल्ली के सामान बरामद कयल गेल प्रहरी द्वारा जानकारी देल गेल अछि। विशेष सूचना के आधार में कयल गेल जांच के क्रम में प्रहरी लोड रहल ट्रक सहित भन्सार छल्ली के सामान नियंत्रण में लेने प्रहरी प्रवक्ता दीपक भारती जानकारी देलनि। हिनकर अनुसार प्रहरी वीरगंज महानगरपालिका 8 स्थित घंटाघर चौक से ट्रक के नियंत्रण में लेने अछि। ना 6 ख 551 नंबर के ट्रक में भन्सार छल्ली के सामान सब बरामद भेला से नियंत्रण में लेल गेल प्रहरी प्रवक्ता भारती जानकारी देलनि। कैलाली दिस जाय लागल उक्त ट्रक में बिल बीजक से अधिक खुदरा तथा दवाई सब लोड रहल पर्सा प्रहरी द्वारा जानकारी कराओल गेल अछि। जानमारा उद्योग में दोषी ठहर भ पकड़ायल गण्डकी प्रदेश सभा सांसद राजीव गुरुङ अर्थात दीपक मांगले के दिल्ली बजार कारागार चलान कयल गेल अछि। काठमाडौँ महानगरपालिका सँ पकड़ायल मांगले के प्रहरी के केंद्रीय अनुसंधान ब्यूरो काठमाडौँ जिला अदालत में पेश केने छल। एहिके बाद जानमारा उद्योग के मुद्दा में अदालत फैसला कार्यान्वयन के लेल हिनका दिल्ली बजार कारागार चलान केने अछि। 2061 वैशाख 31 गते काठमाडौँ में चक्रे मिलन कहल गेल मिलन गुरुङ के धरगर हथियार प्रहार क जानमारा उद्योग के मुद्दा में मांगले के उच्च अदालत पाटन 5 वर्ष कैद सजाय तोकने छल। उक्त फैसला के यह कार्तिक 20 गते सर्वोच्च अदालत सेहो सदर ठहर केने बाद प्रहरी मांगले के नियंत्रण में लेने अछि। राष्ट्रीय गौरव के 456 मेगावाट क्षमता के अपर तमाकोसी हाइड्रो पावर से करोड़ों मूल्य बराबर के विभिन्न सर सामान सब चोरी भेल अछि। बीतल असोज 11 आ 12 गते भेल भीषण वर्षा के बाद आयल बाढ़ि भूस्खलन से क्षति देने संगे बाढ़ स्थल के कंट्रोल वर्लिंग आ सेटलिंग मशीन लगायत के संरचना सब मरम्मत के क्रम में निकालल गेल महत्वपूर्ण सामग्री सब चोरी भेल अपर तमाकोसी हाइड्रो पावर लिमिटेड कर्मचारी यूनियन द्वारा जानकारी देल गेल अछि। यूनियन ध्यान आकर्षण पत्र जारी करैत आयोजना से महत्वपूर्ण सामग्री सब शंकास्पद आ रहस्यमय ढंग से चोरी भेल जानकारी करबैत आवश्यक छानबीन करैत दोषी ऊपर कड़ा कार्यवाही कर अनुरोध समेत केने अछि। तीनू तह के सुरक्षा घेरा भीतर रहल अवस्था में विगत में सेहो आयोजना के करोड़ों रहल सामान सब क्रेन लगायत बहुमूल्य संपत्ति चोरी भेल सर्वविवादित रहल अछि। यद्यपि ऊपर तमाकोसी कंपनी के संपत्ति बेर बेर चोरी निकासी हेनाइ रहस्यमय आ शंकास्पद विषय भेला से अपर तमाकोसी के सार्वजनिक संपत्ति दोहन आ चोरी निकासी केने में संलग्न ऊपर आवश्यक छानबीन करैत दोषी ऊपर कड़ा से कड़ा कानूनी कार्यवाही के लेल ई यूनियन संबंधित पक्ष संग जोरदार मांग केने ध्यान आकर्षण पत्र में उल्लेख कयल गेल अछि। बांध स्थल के क्षतिग्रस्त कंट्रोल वर्निंग आ सेटलिंग मशीन लगायत के संरचना सब मरम्मत के क्रम में निकालल गेल जीर्ण रहल विद्युतीय उपकरण तामा, लोहा, एल्युमिनियम आ अन्य धातुजन्य कबाड़ी सामग्री सब चोरी भेल यूनियन के अध्यक्ष शेष नारायण श्रेष्ठ जानकारी देलनि। चोरी भेल ई सामग्री सब करोड़ों मूल्य रहल अपर तमाकोसी हाइड्रो पावर लिमिटेड कंपनी के संपत्ति भेल हिनकर कहब छल। यूनियन के अध्यक्ष शेष नारायण श्रेष्ठ आ महासचिव राजकुमार श्रेष्ठ द्वारा संयुक्त रूप में हस्ताक्षर कयल गेल ध्यान आकर्षण पत्र में उल्लेख कयल गेल अछि। नेकपा एमाले के महासचिव शंकर पोखरेल राजनीतिक अस्तित्व के लेल बड़का दल बीच सहकार्य भेल जानकारी देलनि। मंगल दिन विराटनगर में संचारकर्मी सब संग बातचीत करैत महासचिव पोखरेल जनता के मैंडेट विपरीत छोट दल सब शासन करैत एला सब बड़का दल बीच राजनीतिक स्थायित्व के लेल सहकार्य भेल जानकारी देलनि। महासचिव पोखरेल मैजिक नंबर कहैत छोट दल के शासन कर प्रवृत्ति रोक निर्वाचन प्रणाली में सुधार कर ऊपर जोर देलनि। ओ संविधान संशोधन आ आर्थिक सुधार के मुख्य एजेंडा बनाकर एमाले आ कांग्रेस सरकार बनेने हिनकर कहब अछि। निराशा छैन म भन्दिनँ, जनतामा बढ्दै गएको निराशालाई चिर्नु जरुरी छ भन्ने ठानेरै प्रमुख दलहरू मिल्नुको एउटा महत्त्वपूर्ण कारण पनि त्यो हो। निराशा चिर्नु भनेको के होइन भन्दाखेरि प्रमुख दलहरू सरकारमा जानु मात्रै होइन, के कारणले हामीले खोजेको चाहिँ डेलिभरी दिन सकेनौँ, ती कारणहरू पहिचान गर्ने र त्यसलाई सुधार गर्ने कुरा पनि हो। त्यस अर्थमा प्रमुख दलहरू मिल्नुको उद्देश्य भनेको के हो त भन्दाखेरि राजनीतिक स्थायित्वको आधार खोज्ने कुरा हो। आज राजनीतिक अस्थिरता र अराजकताले जुन प्रकारले समाजले पीडा बेहोरिरहेको छ त्यसबाट समाजलाई मुक्त गर्नका लागि नै प्रमुख दलहरू मिल्ने भन्ने कुरालाई हामीले आवश्यक ठान्यौँ। त्यस आधारमा अगाडि बढ्यौँ। अब साना दलहरूले चाहिँ म्याजिक नम्बर पायो भन्ने अर्थमा शासन गर्ने जुन परिपाटी नेपालको लोकतन्त्रमा हामीले बेहोर्यौँ त्यो अन्त्य हुनुपर्दछ। शासन गर्ने भनेको जनताले पत्याएका दलहरूले हो। जसले जनताको जनादेश प्राप्त गर्दछ त्यसले शासन गर्ने स्थिति किन बनेन नेपालमा भन्दाखेरि चाहिँ धेरै दलहरूमा जनमत बाँडी। त्यसर्थ प्रमुख दलहरू चाहिँ कम्प्रोमाइज गर्न बाध्य भए। प्रमुख दलहरू कम्प्रोमाइज गर्न नसक्ने लोकतन्त्र खोज्यो हामीले, जसमा जनताको जनादेश सही ढङ्गले शासकीय नेतृत्वमा रूपान्तरित हुन सकोस्। त्यो चिजको अभाव त छ त, त्यही चिज अन्त्य गर्न खोज्यौँ। त्यसका लागि चाहिँ साना भन्ने कुरा भएन, सानाहरूले चाहिँ विकल्प दिन सक्दछन्, नीतिको नेतृत्व दिन सक्दछन् भने ठुलो भए भइहाल्यो नि त। ठुलो बन्ने कुरा त रोकिया त छैन, तर सानो भएर शासन गर्ने कुरा चाहिँ उचित होइन। लोकतन्त्रमा सानो हुँदै म्याजिक नम्बर ठुलो हवाला दिएर चाहिँ अरू दलमाथि शासन गर्न खोज्ने जे परिपाटी छ त्यो चाहिँ अन्त्य हुनुपर्छ। महासचिव पोखरेल 84 के निर्वाचन से पहिने ही संविधान संशोधन के कार्य सम्पन्न हैत जानकारी दिले। संविधान संशोधन के लेल अन्य दल सब संग जल्दीए छलफल हैत हिनकर कहब छल। टुडे समाचार में अब आर्थिक संबंधी समाचार। नेपाली बजार में आई मंगल दिन सोन चांदी के दाम घटल अछि। सोम दिन प्रति तोला 1000 रुपया से घटल सोन के दाम आई प्रति तोला 2400 रुपया से घटल अछि। नेपाल सोन चांदी व्यवसायी महासंघ के अनुसार आई छापावाल सोना प्रति तोला 1,62,600 में कारोबार भ रहल अछि। सोम दिन छापावाल सोन प्रति तोला 1,65,000 रुपया में कारोबार भेल छल। अहिना मंगल दिन चांदी के दाम सेहो घटल अछि। सोम दिन प्रति तोला 1955 रुपया में कारोबार भेल चांदी आई मंगल दिन प्रति तोला 1925 रुपया में किन बेच भ रहल अछि। ई दाम एहिसँ पहिनका दिन के तुलना में 30 रुपया से घटल अछि। संगे आई अंतर्राष्ट्रीय बाजार में सोन प्रति औस 2618 अमेरिकी डॉलर में कारोबार भ रहल अछि। बेस त टुडे समाचार अखन के लेल एतबा। पुनः दोसर समाचार लग उपस्थित होबेटा करब। तखन देर के लेल हम सपना विदा मांगै छी। देखैत रही टीवी टुडे जनकपुर। नमस्कार। नमस्कार, टुडे समाचार में अपने सब गोटे के स्वागत है। हम सपना समाचार शुरू करी। जनकपुर आबि रहल बस दुर्घटना भेल मुख्य प्रशंसा। पोखरा से जनकपुर दिस आबि रहल यात्रु वाहक बस रौतहट में दुर्घटना भेल अछि। आई भिनसर पूर्व पश्चिम लोकमार्ग के चंद्रपुर नगरपालिका 2 लचका नजदीक ग 1 ख 5807 नंबर के बस बाट काटि रहल नरिया के बचाव प्रयास केने समय दुर्घटना भेल प्रहरी जानकारी देने अछि। रौतहट प्रहरी के प्रवक्ता डीएसपी दीपक राय के अनुसार बस में 20 गोटे यात्रु सवार रहल छल, जाहिमे 12 गोटे यात्रु घायल भेल छनि। बस के चालक दोलखा सैलुङ गाउँपालिका 8 निवासी पदम बहादुर बस्नेत आ सह चालक 12 के करैयामाई गाउँपालिका 7 रहनिहार सूरज पौडेल के प्रहरी चौकी पौराही नियंत्रण में राखि थप अनुसंधान क रहल अछि। एम्हर घायल भेल सबमे तनहु शुक्ला नगरपालिका 5 के 46 वर्षक फिरोज नवाफ, हिनकर कन्या 43 वर्षक रूबी खातुन रहनि। संगे कास्की वडा नम्बर 5 रहनिहार 19 वर्षक रोशनी रोका, जिला धनुषा जनकपुर वडा नम्बर 4 रहनिहार रूपेश ठाकुर के कन्या 27 वर्षक राखी शर्मा, जनकनन्दनी गाउँपालिका वडा नम्बर 1 रहनिहार 49 वर्षक मोहम्मद अली खान, अहिना भरतपुर 2 रहनिहार 22 वर्षक विश्वदीप सेराई, जिल्ला महोत्तरी लोहारपट्टी नगरपालिका वडा नम्बर 5 रहनिहार 18 वर्षक त्रिदेव झा, जिल्ला स्याङ्जा पुतली बजार वडा नम्बर 3 रहनिहार 18 वर्षक प्रतीक्षा काफले, चितवन भरतपुर 11 रहनिहार 27 वर्षक ईश्वर खनाल संगे जिला धनुषा क्षीरेश्वरनाथ नगरपालिका 5 रहनिहार 28 वर्षक भरत कुमार राम, महतरी लोहारपट्टी नगरपालिका 5 रहनिहार श्याम नारायण झा, जिला रौतहट गठिमाई नगरपालिका वडा नम्बर 4 रहनिहार 21 वर्षक ध्रुव यादव रहल अछि। जिला प्रहरी कार्यालय रौतहट के अनुसार घायल मध्ये 1 गोटे के अवस्था गंभीर, 3 गोटे के मध्यम आ बाकी 8 गोटे के सामान्य देखल गेल अछि। हिनकर सबके विभिन्न अस्पताल में इलाज भ रहल प्रहरी जानकारी देने अछि। रौतहट के चंद्रपुर 4 स्थित पूर्व पश्चिम राजमार्ग के पश्चिम दिश के लचका में मंगल दिन मोटरसाइकिल दुर्घटना में 1 गोटे के मृत्यु भेल अछि। लचका नजीक सरलाही से निजगढ़ दिश जा रहल प्रदेश 2 0 2 0 0 4 पर 7049 नंबर के मोटरसाइकिल बाट से नीचा खसि कऽ दुर्घटना भेल में चालक सरलाही के परसा गाउँपालिका 6 रहनिहार 27 वर्षक साजिद अंसारी के मृत्यु भेल इलाका प्रहरी कार्यालय चंद्रनिगाहपुर जानकारी देने अछि। दुर्घटना में पड़ि कऽ घायल अंसारी के इलाज के लेल चंद्रनिगाहपुर स्थित अस्पताल लऽ गेल गेल में चिकित्सक मृत्यु घोषणा केने छल। प्रहरी के अनुसार अंसारी चलेने मोटरसाइकिल अनियंत्रित भऽ कऽ राजमार्ग से नीचा खसल छल। घटना लगते ट्राफिक प्रहरी टोली घटनास्थल में पहुंचल छल तऽ घटना संबंध में अखन थप अनुसंधान समेत भऽ रहल प्रहरी जानकारी देने अछि। वीरगंज महानगरपालिका एके साथ 10,000 से अधिक किशोरी सबके आत्मरक्षा के लेल तालिम देबऽ लागल अछि। महानगर भीतर के कक्षा 6 से लऽ कऽ 12 धरि के छात्रा सबके तालिम देबऽ लागल महानगरपालिका के प्रमुख राजेश मान सिंह जानकारी देलनि। बुध दिन भिनसर 10 बजे से शुरू होबऽ लागल प्रशिक्षण कार्यक्रम में वीरगंज के सामुदायिक आ निजी विद्यालय कैंपस क 10,000 से बेसी छात्रा सबके सहभागिता रह हिनकर कहब रहल अछि। एक के साथ 10,000 से बेसी किशोरी सबके आत्मरक्षा के तालिम द कऽ वर्ल्ड रिकॉर्ड सहित गिनीज बुक में अधिक किशोरी के एक साथ तालिम द कऽ महानगर के नाम लिखावत तैयारी समेत भ रहल हिनकर कहब छल। एहि तालिम के सफल बनाबऽ समेत तालिम सफल रूप में सम्पन्न भेल तऽ वीरगंज के नाम अंतर्राष्ट्रीय रूप में चर्चित भेला से आम नगरवासी के समेत कार्यक्रम के सफल बना देबऽ ओ आग्रह केलनि। वीरगंज महानगरपालिका के आयोजना तथा नेपाल भारत सहयोग मंच के समन्वय में भारत के ख्याति प्राप्त मार्शल आर्ट प्रशिक्षक डॉक्टर चित्ता जैनेश सेठी के बजा कऽ सहभागी सबके प्रशिक्षण देबऽ लागल महानगर के उप प्रमुख इम्तियाज आलम जानकारी देलनि। आदर्श नगर रंगशाला में होबऽ लागल प्रशिक्षण के संपूर्ण तैयारी भऽ चुकल आ छात्रा सबके आन ल जाय के समेत व्यवस्था सहित सुरक्षा के व्यवस्था मिलायल गेल महानगरपालिका के निमित्त प्रमुख प्रशासकीय अधिकृत अरविंद्र लाल कर्ण जानकारी देलनि। भारत से आयल प्रशिक्षक सेठी अभिनेता, निर्देशक, निर्माता, मार्शल आर्टिस्ट आ फिटनेस प्रशिक्षक समेत रहल छनि। ओ अमिताभ बच्चन, सलमान खान, अजय देवगन, गोविंदा, फरहान अख्तर, ऋतिक रोशन, रेखा, करिश्मा कपूर, रवीना टंडन, माधुरी दीक्षित, रोजन मूर, जैकलिन संगे अधिक बॉलीवुड आ हॉलीवुड स्टार सबके आत्मरक्षा संबंधी प्रशिक्षण देने अछि। प्रधानमन्त्री देवी प्रकोप उद्धार कोष में सत्तारूढ़ नेपाली कांग्रेस जमा कयने 50 लाख रुपैया गायब भेल अछि। प्रधानमन्त्री कार्यालय कार्तिक 26 गते धरि सहयोग केने दाता सबके सूची सार्वजनिक केने, जाहिमे नेपाली कांग्रेस के नाम आ सहयोग कयल गेल रकम उल्लेख नहि रहल अछि। कांग्रेस बाढ़ि भूस्खलन पीड़ित सबके राहत तथा पुनर्स्थापना के लेल कहि कऽ गत असोज 20 गते देवी प्रकोप उद्धार कोष में प्रधानमन्त्री मार्फत 50 लाख रुपैया जमा केने छल। उक्त रकम अखन गायब भेल अछि। एहि संबंध में जिज्ञासा रखने समय कांग्रेस के मुख्य सचिव कृष्ण प्रसाद पौडेल अपने सब द चुकल रकम प्रधानमंत्री कार्यालय में जाकऽ बुझ आग्रह केलनि। ओ कहलनि अपने सब बाढ़ि भूस्खलन पीड़ित सबके लेल कहि कऽ देलहुँ, एहिके बाद थप की भेल अछि ओम्हर प्रधानमंत्री कार्यालय में जाकऽ जानकारी लेबल जाय। एहिके बाद एहि संबंध में प्रधानमंत्री कार्यालय संग बेर बेर बुझ प्रयास केलो पर आधिकारिक सब संपर्क में आबऽ नहि चाहले छनि। देवी प्रकोप उद्धार कोष में अखन धरि 86 ठा दाता तथा विवरण नहि खुलल अन्य क कुल 1 अर्ब 89 करोड़ 34 लाख 81,467 रुपैया जम्मा भेल अछि। साल्ट ट्रेनिंग कार्पोरेशन लिमिटेड शाखा कार्यालय धनुषा गत आर्थिक वर्ष 81/80 में 18 करोड़ 62 लाख 21 हजार मूल्य बराबर के आयोडीन युक्त नुन बिक्री केने अछि। धनुषा, महोत्तरी तथा सिन्धुली कार्यक्षेत्र रहल ई कार्यालय उक्त 3टा जिला में अपन 25टा डीलर मार्फत आयोडीन युक्त नुन बिक्री केने। कार्यालय के अनुसार चालू आर्थिक वर्ष के 3 महीना अर्थात साउन, भादो आ असोज में 5 करोड़ 23 लाख मूल्य बराबर के नुन बिक्री केने जानकारी करौने अछि। एहि अवधि में 45,370 बोरा नुन बिक्री कयल गेल अछि। कार्यालय दसैँ, दियाबाती तथा छठि पाबनि के लक्षित क सहूलियत दर के सुपथ मूल्य दोकान समेत सञ्चालन करैत नुन बिक्री केने जानकारी करौने। गत असोज 7 गते से कार्तिक 29 गते धरि सञ्चालन भेल ई सहूलियत दोकान सबसँ अखन धरि 5,600 पैकेट नुन बिक्री करैत 2,61,000 कार्यालय के आमदनी भेल प्रमुख शुभ नारायण शाह जानकारी देलनि। सहूलियत दर के दोकान से 24 प्रति पैकेट तथा डीलर मार्फत 26 प्रति पैकेट रुपया नुन बिक्री भ रहल बतायल गेल अछि। अहिना ई कार्यालय रासायनिक मॉल के कारोबार समेत करैत आयल प्रमुख शाह जानकारी देलनि। पर्सा प्रहरी बड़का परिणामे भन्सार छल्ली के सामान बरामद केलक अछि। करीब 86 लाख मूल्य बराबर के भन्सार छल्ली के सामान बरामद कयल गेल प्रहरी द्वारा जानकारी देल गेल अछि। विशेष सूचना के आधार में कयल गेल जांच के क्रम में प्रहरी लोड रहल ट्रक सहित भन्सार छल्ली के सामान नियंत्रण में लेने प्रहरी प्रवक्ता दीपक भारती जानकारी देलनि। हिनकर अनुसार प्रहरी वीरगंज महानगरपालिका 8 स्थित घंटाघर चौक से ट्रक के नियंत्रण में लेने अछि। ना 6 ख 551 नंबर के ट्रक में भन्सार छल्ली के सामान सब बरामद भेला से नियंत्रण में लेल गेल प्रहरी प्रवक्ता भारती जानकारी देलनि। कैलाली दिस जाय लागल उक्त ट्रक में बिल बीजक से अधिक खुदरा तथा दवाई सब लोड रहल पर्सा प्रहरी द्वारा जानकारी कराओल गेल अछि। जानमारा उद्योग में दोषी ठहर भ पकड़ायल गण्डकी प्रदेश सभा सांसद राजीव गुरुङ अर्थात दीपक मांगले के दिल्ली बजार कारागार चलान कयल गेल अछि। काठमाडौँ महानगरपालिका सँ पकड़ायल मांगले के प्रहरी के केन्द्रीय अनुसंधान ब्यूरो काठमाडौँ जिला अदालत में पेश केने छल। एहिके बाद जानमारा उद्योग के मुद्दा में अदालत फैसला कार्यान्वयन के लेल हिनका दिल्ली बजार कारागार चलान केने अछि। 2061 वैशाख 31 गते काठमाडौँ में चक्रे मिलन कहल गेल मिलन गुरुङ के धरगर हथियार प्रहार क जानमारा उद्योग के मुद्दा में मांगले के उच्च अदालत पाटन 5 वर्ष कैद सजाय तोकने छल। उक्त फैसला के यह कार्तिक 20 गते सर्वोच्च अदालत सेहो सदर ठहर केने बाद प्रहरी मांगले के नियंत्रण में लेने अछि। राष्ट्रीय गौरव के 456 मेगावाट क्षमता के अपर तमाकोसी हाइड्रो पावर से करोड़ों मूल्य बराबर के विभिन्न सर सामान सब चोरी भेल अछि। बीतल असोज 11 आ 12 गते भेल भीषण वर्षा के बाद आयल बाढ़ि भूस्खलन से क्षति देने संगे बाढ़ स्थल के कंट्रोल वर्लिंग आ सेटलिंग मशीन लगायत के संरचना सब मरम्मत के क्रम में निकालल गेल महत्वपूर्ण सामग्री सब चोरी भेल अपर तमाकोसी हाइड्रो पावर लिमिटेड कर्मचारी यूनियन द्वारा जानकारी देल गेल अछि। यूनियन ध्यान आकर्षण पत्र जारी करैत आयोजना से महत्वपूर्ण सामग्री सब शंकास्पद आ रहस्यमय ढंग से चोरी भेल जानकारी करबैत आवश्यक छानबीन करैत दोषी ऊपर कड़ा कार्यवाही कर अनुरोध समेत केने अछि। तीनू तह के सुरक्षा घेरा भीतर रहल अवस्था में विगत में सेहो आयोजना के करोड़ों रहल सामान सब क्रेन लगायत बहुमूल्य संपत्ति चोरी भेल सर्वविवादित रहल अछि। यद्यपि ऊपर तमाकोसी कंपनी के संपत्ति बेर बेर चोरी निकासी हेनाइ रहस्यमय आ शंकास्पद विषय भेला से अपर तमाकोसी के सार्वजनिक संपत्ति दोहन आ चोरी निकासी केने में संलग्न ऊपर आवश्यक छानबीन करैत दोषी ऊपर कड़ा से कड़ा कानूनी कार्यवाही के लेल ई यूनियन संबंधित पक्ष संग जोरदार मांग केने ध्यान आकर्षण पत्र में उल्लेख कयल गेल अछि। बांध स्थल के क्षतिग्रस्त कंट्रोल वर्लिंग आ सेटलिंग मशीन लगायत के संरचना सब मरम्मत के क्रम में निकालल गेल जीर्ण रहल विद्युतीय उपकरण तामा, लोहा, एल्युमिनियम आ अन्य धातुजन्य कबाड़ी सामग्री सब चोरी भेल यूनियन के अध्यक्ष शेष नारायण श्रेष्ठ जानकारी देलनि। चोरी भेल ई सामग्री सब करोड़ों मूल्य रहल अपर तमाकोसी हाइड्रो पावर लिमिटेड कंपनी के संपत्ति भेल हिनकर कहब छल। यूनियन के अध्यक्ष शेष नारायण श्रेष्ठ आ महासचिव राजकुमार श्रेष्ठ द्वारा संयुक्त रूप में हस्ताक्षर कयल गेल ध्यान आकर्षण पत्र में उल्लेख कयल गेल अछि। नेकपा एमाले के महासचिव शंकर पोखरेल राजनीतिक अस्तित्व के लेल बड़का दल बीच सहकार्य भेल जानकारी देलनि। मंगलदिन विराटनगर में संचारकर्मी सब संग बातचीत करैत महासचिव पोखरेल जनता के मैंडेट विपरीत छोट दल सब शासन करैत एला सब बड़का दल बीच राजनीतिक स्थायित्व के लेल सहकार्य भेल जानकारी देलनि। महासचिव पोखरेल मैजिक नंबर कहैत छोट दल के शासन कर प्रवृत्ति रोक निर्वाचन प्रणाली में सुधार कर ऊपर जोर देलनि। ओ संविधान संशोधन आ आर्थिक सुधार के मुख्य एजेंडा बनाकर एमाले आ कांग्रेस सरकार बनेने हिनकर कहब अछि। निराशा छैन म भन्दिनँ, जनतामा बढ्दै गएको निराशालाई चिर्नु जरुरी छ भन्ने ठानेरै प्रमुख दलहरू मिल्नुको एउटा महत्त्वपूर्ण कारण पनि त्यो हो। निराशा चिर्नु भनेको के होइन भन्दाखेरि प्रमुख दलहरू सरकारमा जानु मात्रै होइन, के कारणले हामीले खोजेको चाहिँ डेलिभरी दिन सकेनौँ ती कारणहरू पहिचान गर्ने र त्यसलाई सुधार गर्ने कुरा पनि हो। त्यस अर्थमा प्रमुख दलहरू मिल्नुको उद्देश्य भनेको के हो त भन्दाखेरि राजनीतिक स्थायित्वको आधार खोज्ने कुरा हो। आज राजनीतिक अस्थिरता र अराजकताले जुन प्रकारले समाजले पीडा बिहोरिरहेको छ त्यसबाट समाजलाई मुक्त गर्नका लागि नै प्रमुख दलहरू मिल्ने भन्ने कुरालाई हामीले आवश्यक ठान्यौँ, त्यस आधारमा अगाडि बढ्यौँ। साना दलहरूले चाहिँ म्याजिक नम्बर पायो भन्ने अर्थमा शासन गर्ने जुन परिपाटी नेपालको लोकतन्त्रमा हामीले बेहोर्यौँ त्यो अन्त्य हुनुपर्दछ। शासन गर्ने भनेको जनताले पत्याएका दलहरूले हो, जसले जनताको जनादेश प्राप्त गर्दछ त्यसले शासन गर्ने स्थिति किन बनेन नेपालमा भन्दाखेरि चाहिँ धेरै दलहरूको जनमत बाँडी, त्यस अर्थमा प्रमुख दलहरू चाहिँ कम्प्रोमाइज गर्न बाध्य भए। प्रमुख दलहरू कम्प्रोमाइज गर्न नसक्ने लोकतन्त्र खोज्यो हामीले, जसमा जनताको जनादेश सही ढङ्गले शासकीय नेतृत्वमा रूपान्तरित हुन सकोस्। त्यो चिजको अभाव त छ त, त्यही चिज अन्त्य गर्न खोज्यो। त्यसका लागि चाहिँ साना भन्ने कुरा भएन, सानाहरूले चाहिँ विकल्प दिन सक्दछन्, नीतिको नेतृत्व दिन सक्दछन् भने ठुलो भए भइहाल्यो नि त, ठुलो बन्ने कुरा त रोकिया त छैन। तर सानो भएर शासन गर्ने कुरा चाहिँ उचित होइन। लोकतन्त्रमा सानो हुँदै म्याजिक नम्बर ठुलो हवाला दिएर चाहिँ अरू दलमाथि शासन गर्न खोज्ने जे परिपाटी छ त्यो चाहिँ अन्त्य हुनुपर्छ। महासचिव पोखरेल 84 के निर्वाचन से पहिने ही संविधान संशोधन के कार्य सम्पन्न हैत जानकारी देलनि। संविधान संशोधन के लेल अन्य दल सब संग जल्दीए छलफल हैत हिनकर कहब छल। टुडे समाचार में अब आर्थिक संबंधी समाचार। नेपाली बजार में आई मंगल दिन सोन चांदी के दाम घटल अछि। सोमदिन प्रति तोला 1000 रुपैया से घटल सोन के दाम आई प्रति तोला 2400 रुपैया से घटल अछि। नेपाल सोन चानी व्यवसायी महासंघ के अनुसार आई छापावाल सोना प्रति तोला 1,62,600 में कारोबार भ रहल अछि। सोमदिन छापावाल सोन प्रति तोला 1,65,000 रुपैया में कारोबार भेल छल। अहिना मंगल दिन चांदी के दाम सेहो घटल अछि। सोमदिन प्रति तोला 1955 रुपैया में कारोबार भेल चांदी आई मंगल दिन प्रति तोला 1925 रुपैया में किनबेच भ रहल अछि। ई दाम एहिसँ पहिनका दिन के तुलना में 30 रुपैया से घटल अछि। संगे आइ अंतर्राष्ट्रीय बाजार में सोन प्रति औस 26 से 18 अमेरिकी डॉलर में कारोबार भ रहल अछि। बेस त टुडे समाचार अखन के लेल एतबा। पुनः दोसर समाचार लऽ कऽ उपस्थित होबेटा करब, तखन देर के लेल हम सपना विदा मांगै छी। देखैत रही टीवी टुडे जनकपुर। नमस्कार। नमस्कार, टुडे समाचार में अपने सब गोटे के स्वागत है। हम सपना समाचार शुरू करी। जनकपुर आबि रहल बस दुर्घटना भेल मुख्य प्रशंसा। पोखरा से जनकपुर दिस आबि रहल यात्रु वाहक बस रौतहट में दुर्घटना भेल अछि। आइ भिनसर पूर्व पश्चिम लोकमार्ग के चंद्रपुर नगरपालिका 2 लचका नजदीक ग 1 ख 5807 नम्बर के बस बाट काटि रहल नरिया के बचाव प्रयास केने समय दुर्घटना भेल प्रहरी जानकारी देने अछि। रौतहट प्रहरी के प्रवक्ता डीएसपी दीपक राय के अनुसार बस में 20 गोटे यात्रु सवार रहल छल, जाहिमे 12 गोटे यात्रु घायल भेल छनि। बस के चालक दोलखा सैलुङ गाउँपालिका 8 निवासी पदम बहादुर बस्नेत आ सहचालक 12 के करैयामाई गाउँपालिका 7 रहनिहार सुरेश पौडेल के प्रहरी चौकी पौराही नियन्त्रण में राखि कऽ थप अनुसन्धान कऽ रहल अछि। एम्हर घायल भेल सबमे तनहु शुक्ला नगरपालिका 5 के 46 वर्षक फिरोज नवाफ, हिनकर कन्या 43 वर्षक रूबी खातुन रह सँगे कास्की वडा नम्बर 5 रहनिहार 19 वर्षक रोशनी रोका, जिल्ला धनुषा जनकपुर वडा नम्बर 4 रहनिहार रूपेश ठाकुर के कन्या 27 वर्षक राखी शर्मा, जनकनन्दनी गाउँपालिका वडा नम्बर 1 रहनिहार 49 वर्षक मोहम्मद अली खान, अहिना भरतपुर 2 रहनिहार 22 वर्षक विश्वदीप सेराई, जिल्ला महोत्तरी लोहारपट्टी नगरपालिका वडा नम्बर 5 रहनिहार 18 वर्षक त्रिदेव झा, जिल्ला स्याङ्जा पुतली बजार वडा नम्बर 3 रहनिहार 18 वर्षक प्रतीक्षा काफले, चितवन भरतपुर 11 रहनिहार 27 वर्षक ईश्वर खनाल सँगे जिल्ला धनुषा क्षीरेश्वरनाथ नगरपालिका 5 रहनिहार 28 वर्षक भरत कुमार राम, महोत्तरी लोहारपट्टी नगरपालिका 5 रहनिहार श्याम नारायण झा, जिल्ला रौतहट गठिमाई नगरपालिका वडा नम्बर 4 रहनिहार 21 वर्षक ध्रुव यादव रहल अछि। जिला प्रहरी कार्यालय रौतहट के अनुसार घायल मध्ये 1 गोटे के अवस्था गंभीर, 3 गोटे के मध्यम आ बाकी 8 गोटे के सामान्य देखल गेल अछि। हिनकर सबके विभिन्न अस्पताल में इलाज भ रहल प्रहरी जानकारी देने अछि। रौतहट के चंद्रपुर 4 स्थित पूर्व पश्चिम राजमार्ग के पश्चिम दिश के लचका में मंगल दिन मोटरसाइकिल दुर्घटना में 1 गोटे के मृत्यु भेल अछि। लचका नजिक सर्लाही से निजगढ़ दिश जा रहल प्रदेश 2 0 2 0 0 4 पर 7049 नंबर के मोटरसाइकिल बाट से नीचा खसि कऽ दुर्घटना भेल में चालक सर्लाही के परसा गाउँपालिका 6 रहनिहार 27 वर्षक साजिद अंसारी के मृत्यु भेल इलाका प्रहरी कार्यालय चंद्रनिगाहपुर जानकारी देने अछि। दुर्घटना में पड़ि कऽ घायल अंसारी के इलाज के लेल चंद्रनिगाहपुर स्थित अस्पताल लऽ गेल में चिकित्सक मृत्यु घोषणा केने छल। प्रहरी के अनुसार अंसारी चलेने मोटरसाइकिल अनियंत्रित भऽ राजमार्ग से नीचा खसल छल। घटना लगते ट्राफिक प्रहरी टोली घटनास्थल में पहुंचल छल त घटना संबंध में अखन थप अनुसंधान समेत भऽ रहल प्रहरी जानकारी देने अछि। वीरगंज महानगरपालिका एके साथ 10,000 से अधिक किशोरी सबके आत्मरक्षा के लेल तालिम देबऽ लागल अछि। महानगर भीतर के कक्षा 6 से लऽ कऽ 12 धरि के छात्रा सबके तालिम देबऽ लागल महानगरपालिका के प्रमुख राजेश मान सिंह जानकारी देलनि। बुध दिन भिनसर 10 बजे से शुरू होबऽ लागल प्रशिक्षण कार्यक्रम में वीरगंज के सामुदायिक आ निजी विद्यालय कैंपस क 10,000 से बेसी छात्रा सबके सहभागिता रह हिनकर कहब रहल अछि। एके साथ 10,000 से बेसी किशोरी सबके आत्मरक्षा के तालिम दऽ कऽ वर्ल्ड रिकॉर्ड सहित गिनीज बुक में अधिक किशोरी के एक साथ तालिम दऽ कऽ महानगर के नाम लिखाबऽ तैयारी समेत भऽ रहल हिनकर कहब छल। एहि तालिम के सफल बनाबऽ समेत तालिम सफल रूप में सम्पन्न भेल त वीरगंज के नाम अंतर्राष्ट्रीय रूप में चर्चित भेला से आम नगरवासी के समेत कार्यक्रम के सफल बना देब ओ आग्रह केलनि। वीरगंज महानगरपालिका के आयोजना तथा नेपाल भारत सहयोग मंच के समन्वय में भारत के ख्याति प्राप्त मार्शल आर्ट प्रशिक्षक डाक्टर चित्ता जैनेश सेठी के बजा कऽ सहभागी सबके प्रशिक्षण देबऽ लागल महानगर के उप प्रमुख इम्तियाज आलम जानकारी देलनि। आदर्श नगर रंगशाला में होबऽ लागल प्रशिक्षण के संपूर्ण तैयारी भऽ चुकल आ छात्रा सबके आन लऽ जाय के समेत व्यवस्था सहित सुरक्षा के व्यवस्था मिलायल गेल महानगरपालिका के निमित्त प्रमुख प्रशासकीय अधिकृत अरविंद्र लाल कर्ण जानकारी देलनि। भारत से आयल प्रशिक्षक सेठी अभिनेता, निर्देशक, निर्माता, मार्शल आर्टिस्ट आ फिटनेस प्रशिक्षक समेत रहल छनि। ओ अमिताभ बच्चन, सलमान खान, अजय देवगन, गोविंदा, फरहान अख्तर, ऋतिक रोशन, रेखा, करिश्मा कपूर, रवीना टंडन, माधुरी दीक्षित, रोजन मूर, जैकलिन संगे अधिक बॉलीवुड आ हॉलीवुड स्टार सबके आत्मरक्षा संबंधी प्रशिक्षण देने अछि। प्रधानमन्त्री देवी प्रकोप उद्धार कोष में सत्तारूढ़ नेपाली कांग्रेस जमा कयने 50 लाख रुपैया गायब भेल अछि। प्रधानमन्त्री कार्यालय कार्तिक 26 गते धरि सहयोग केने दाता सबके सूची सार्वजनिक केने, जाहिमे नेपाली कांग्रेस के नाम आ सहयोग कयल गेल रकम उल्लेख नहि रहल अछि। कांग्रेस बाढ़ि भूस्खलन पीड़ित सबके राहत तथा पुनः स्थापना के लेल कहि कऽ गत असोज 20 गते देवी प्रकोप उद्धार कोषमे प्रधानमन्त्री मार्फत 50 लाख रुपैया जमा केने छल। उक्त रकम अखन गायब भेल अछि। एहि सम्बन्ध में जिज्ञासा रखने समय कांग्रेस के मुख्य सचिव कृष्ण प्रसाद पौडेल अपने सब द चुकल रकम प्रधानमंत्री कार्यालय में जाकऽ बुझ आग्रह केलनि। ओ कहलनि, अपने सब बाढ़ि भूस्खलन पीड़ित सबके लेल कहि कऽ देलहुँ, एहिके बाद थप की भेल अछि ओम्हर प्रधानमंत्री कार्यालय में जाकऽ जानकारी लेबल जाय। एहिके बाद एहि सम्बन्ध में प्रधानमंत्री कार्यालय संग बेर बेर बुझ प्रयास केलो पर आधिकारिक सब संपर्क में आबऽ नहि चाहले छनि। देवी प्रकोप उद्धार कोष में अखन धरि 86 ठा दाता तथा विवरण नहि खुलल अन्य क कुल 1 अर्ब 89 करोड़ 34 लाख 81,467 रुपैया जम्मा भेल अछि। साल्ट ट्रेनिंग कॉरपोरेशन लिमिटेड शाखा कार्यालय धनुषा गत आर्थिक वर्ष 81-81 में 18 करोड़ 62 लाख 21 हजार मूल्य बराबर के आयोडीन युक्त नून बिक्री केने अछि। धनुषा, महोत्तरी तथा सिन्धुली कार्यक्षेत्र रहल ई कार्यालय उक्त 3टा जिला में अपन 25टा डीलर मार्फत आयोडीन युक्त नून बिक्री केने। कार्यालय के अनुसार चालू आर्थिक वर्ष के 3 महीना अर्थात साउन, भादो आ असोज में 5 करोड़ 23 लाख मूल्य बराबर के नून बिक्री केने जानकारी करौने अछि। एहि अवधि में 45,370 बोरा नून बिक्री कयल गेल अछि। कार्यालय दसैँ, दियाबाती तथा छठि पाबनि के लक्षित क सहूलियत दर के सुपथ मूल्य दोकान समेत सञ्चालन करैत नून बिक्री केने जानकारी करौने। गत असोज 7 गते सँ कार्तिक 29 गते धरि सञ्चालन भेल ई सहूलियत दोकान सबसँ अखन धरि 5,600 पैकेट नून